भवार्तिहं प्रणतपाल भवाब्धिपोतं वंदे महापुरुष ते चरणारविन्दम्। प्रहलाद नारद पराशर पुंडरीका व्यासाम्बरीश सुख शौनक भीष्म दाल्भ्यान रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादि पुण्यानिमान परम भागवता सन्नम ज्ञान स्वरूपम निज भावयुक्तम योगीन्द्रमीड्यं भवरोग वैद्यम श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे, गुरुरूपं सदा भजे। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास, जन्म जन्म मही दीजियो श्री युगल चरण को। बोले प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। आज के आनंद की जय हो। जगेश्वरी गो माता की जय हो। जय जय श्री राधे। श्याम नाम महाराज की जय। जय जय श्री राधे। श्याम नाम महाराज की जय। जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अगारन करुणा बरुणालय भक्त वांछा कल्पतरु ब्रज पुरंदर नंदन नंद नंदन श्याम सुंदर कन्हैया रास रासेश्वरी ब्रजपुरेश्वरी अखिल ब्रह्मांडेश्वरी श्री राधा रानी अनंत श्री विभूषित परम श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करे, परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान के बारंबार वंदन करे, भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव के बारंबार वंदन करे, संपस्थित समस्त श्रोतावृंद भक्तिमती मातृशक्ति सब गोटे के हृदयस्थ भगवान को बारंबार वंदन करे और सब गोटे बड़ा प्रेम भाव से कथा के मर्यादा के अनुसार भगवान का नाम कीर्तन करे, सब गोटे प्रेम से भाव से कथा में प्रवेश करे। राधे। कर लिया, बाद में चढ़ा देबो। तीसरी में शुरू करियो। राधे। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर, जय जय श्याम, जय जय श्याम, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे कृष्ण राधे कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे बोले प्रेम से श्री सदगुरुदेव भगवान की जय हो। आज के आनंद की जय हो। जगेश्वरी गो माता की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। जय जय श्री राधे श्याम, जय जय श्री राधे श्याम। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्तवांछा कल्पतरु भगवान श्री राधा गोविंद भगवान, परम पूज्य श्री गुरुदेव भगवान, भागवत भगवान, 100 गोटे के चरण कमल में बारंबार दंडवत प्रणाम करे संपस्थित समस्त श्रोतावृंद, भक्तिमती मातृशक्ति, जब द्रवहि दीन दयालु राघव तब साधु संगति पाइए। 100 गोटे के अभिनंदन अछि। हम निश्चित बड़भागी छी, क्योंकि पुण्य पुंज बिनु मिलहि न संता, संस्कृति कर अंता। जन्म जन्मांतर के जखन पुण्य एकीभूत होइ छै तखने जीव संत के दर्शन प्राप्त करै छै और संत के मुखारबिंद से भगवान के कथा सुनै के लेल भेटै छनि। सत्संग जकर नाम छियै, तो बिनु सत्संग न हरि कथा, तेहि बिन मोह न भाग। संसार के प्रति जे आसक्ति छै, ई आसक्ति केना नष्ट हेतै? कियाकि बिना आसक्ति नष्ट भेने बिना जीव कल्याण नहि छै। राजा परीक्षित के जखन आसक्ति भेलै तो शमिक ऋषि के माध्यम से श्राप पड़लै। भगवान जय भक्त पर कृपा करै छथिन, अनुग्रह करै छथिन, ओकरे जीवन में कष्टो अबै छै। अर्जुन काम मोहितम। वाल्मीकि जी तमसा नदी में स्नान करे लए गेलथि और ओहि समय देखलखिन एकटा व्याधा क्रौंच पक्षी जोड़ा, नर और मादा, दुनू परस्पर आलिंगन प्रेम करैत रहे। व्याधा बाण चला देलकै। नर पक्षी के जाके बाण लगले आ जखन ओ बाण लगले तो महिला पक्षी, मादा पक्षी करुण विलाप करऽ लगले। अपना स्वामी से प्रेम के ओकरा आकांक्षा रहे, प्रेम प्राप्त करैत रहे। व्याधा बाण मारलकै, ओ पक्षी विलाप करऽ लगले और विलाप करैत करैत पति के वियोग में प्राण के त्याग कऽ देलकै। महर्षि वाल्मीकि जी ई दृश्य देखलखिन, उनका हृदय में करुणा प्रकट भऽ गेलै। कहलखिन देखियौ, ई व्याधा के की बिगाड़ने रहे? ई पति पत्नी परस्पर प्रेम करैत रहे, प्रेम का आलिंगन, प्रेम के मुख चुंबन करैत रहे, परस्पर प्रेम में ओतप्रोत रहे। एकरा की लगले? एकरा किया मारलकै? मुंह से श्राप निकलि गेलै। वाल्मीकि जी कहलखिन, मां निषाद प्रतिष्ठाम तमगमः शाश्वती समाह। हे निषाद, हे व्याधा, तू बेसी दिन तक संसार में नहीं जीमा, प्रतिष्ठा प्राप्त नहीं करमा तू। जहिना तू ई क्रौंच पक्षी, यत क्रौंच मिथुना देख मैथुन कर्म में रत, क्रौंच पक्षी के जहिना तू कष्ट दिली तहिना तोरो कष्ट हेतु। मवधि काम मोहितम, काम मोहित पक्षी के तू बध केला, तू हत्यारा छा, तू दुष्ट छा, दुर्जन छा, तोरो अहिना कष्ट हेतु। ई मुँह से निकलि गेल। जखन आश्रम पर एलखिन तो श्रापो जे देलखिन तो श्लोकबद्ध श्राप देलखिन। व्याधा बुझने हेतै कि नहि बुझने हेतै? आश्रम पर एला तऽ आश्चर्य लगलै, एहन श्लोकबद्ध छंद अनुष्टुप छंद में युक्त विचार करते रहथिन कि ब्रह्मा जी प्रकट भऽ गेलखिन सामने में और हृदय में कष्ट छनि ओ पक्षी के प्रति। देखियो, मनुष्य के हरेक जीव के प्रति दया के भाव रखबाक चाही, ताकि ना जाने किस रूप में नारायण मिल जाएगा, कतौ भगवान भेट जेता कहनाइ कठिन छै। भगवान तो सर्वत्र छथिन, लेकिन कतौ से प्राप्त भऽ जेता ई कहनाइ कठिन छै। तैं जीव के प्रति दया के भाव रखबाक चाही। वैष्णव धर्म यह छै, सनातन धर्म यह छियै। परहित सरिस धर्म नहीं भाई, पड़ पीरा सम नहीं अधमाई। यदि हमर अहाँके धिया पुता के यदि चुट्टी काटि लिया तऽ ओकरा चप्पल लऽ कऽ पीट देबै, बिसबिबरी काटि लिया और भजिया जाए, सांप काटि लिया और भजिया जाए, माने कोनो चीज से यदि कष्ट पहुंचते हमरा अहाँके संतान के तऽ हम अहाँ लाठी भाला गरास और राइफल लऽ कऽ उठि जेबै। तऽ ठीक तहिना तऽ जकरा मारै छियै ओहो तऽ ककरो बच्चा छियै, ओहो तऽ ककरो परिवार छियै। अहाँ देखैत हेबै खत्तामे धारमे जखन अपियारी बन्है छै लोकसभ, माछ सब पड़ाय लगै छै व्याकुल भऽ कऽ, व्याकुल भऽ कऽ भागऽ लगै छै महाराज। एकर अर्थ छै जे ओकरो प्राण से प्रेम छै, संग छै, ओकरो परिवार छै, ओकरो केओ जन्म देने छै, ओकरो केओ पालन पोषण करै छै। एकटा बत्तख के पाछू देखबै 5टा बच्चा घूमैत रहै छै, एकटा मुर्गी के पाछू 10टा बच्चा ओकरा पाछू पाछू घूमैत रहत। घोंसला बनबै छै पक्षी, कते मेहनत परिश्रम करै छै और ओहिमे बच्चा को पालन पोषण करै छै, दूर दूर से दाना आनि कऽ बच्चा के दै छै। तऽ जहिना हमर बच्चा तहिना संसारो के बच्चा, जहिना हमर शरीर तहिना दोसरो के शरीर। ई यदि लोक भाव बुझि जेतै तऽ ककरो कष्ट लोक नहि देतै। परोपकाराय पुण्याय पापाय पड़पीड़नम। व्यास भगवान 18 पुराण के निचोड़ एकटा श्लोक में लिख देलखिन है, बड़ा विश्व प्रसिद्ध श्लोक छै। अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनद्वयम। कहलखिन 18 पुराण के निचोड़ की व्यास जी के दूटा वचन, परोपकार तो पुण्य और पड़ पीड़ा तो पाप। पड़ पीड़ा मतलब की केवल हमरे टा कष्ट दिया तो सहटा पीड़ा कष्ट पाप, बल्कि नहीं ककरो भी। देखियो फिर बाद में सोचलखिन वाल्मीकि जी जे बेकार श्राप दिलिए ओहि व्याधा के, तो ओकर महाराज ओ वह जीविका छियै, पशु पक्षी के मारि के ओ अपन परिवार के भरण पोषण करते। जीवो जीवस्य जीवनम, एक जीव दोसर जीव के आश्रय में रहै छै, क्या बेकारक श्राप दिलिए ओकरा, बाद में कष्ट भेलै। कवि के हृदय में यदि वेदना नहीं हेतै तो कविता की लिखते? जतेक रस छै ने ओहिमे सबसे उत्तम रस छै करुण रस। सब रस अहाँके हृदय में और करुण रस नहीं है तो पाथर छी। करुण एकरा करुणा हृदय में नहीं छै ओ की काव्य छंद लिख सके है? तो वाल्मीकि रामायण हो चाहे श्रीमद् भागवत महापुराण हो, करुण रस से प्रारंभ भेलै। करुण रस देखियो, यम प्रव्रजंत मनुपेत मपेत कृत्यम द्वैपायनो विरह कातर आजुहाव। पहले ये जे छै से विरह छंद लगा देलखिन, विरह कातर आजुहाव। व्यास जी के बेटा सुखदेव जी जखन घर से चलि गेलखिन बाबाजी बनि कऽ, तऽ बड़ा कष्ट भेलै। आशा मनोरथ रहै छै लोक, तऽ बेटा मरलनि तऽ नहि, बेटा छोड़ि कऽ चलि गेलनि तऽ एतेक कष्ट भेलनि। और अगर ककरो अहाँ मारि देलियै तऽ ओकर मायके बापके कतेक कष्ट पहुँचतै से हमरा को। छोड़ देते हैं उस भोजन को जिसमें एक बाल है, छोड़ देते हैं उस भोजन को जिसमें एक बाल है। अगर केस टूटि के खसि पड़ै छै अन्न में, किछु लोग तऽ उठा के फेंक दै छै, किछु लोग तऽ अपन कनिए के मारलक, तोरा खेनाइ नहि बनायल बोलो, तोहर केस टूटि के खसि पड़लो एहिमे। आ की पता बड़े के केस हो, ककरो केस आबि गेल हो, आ केस पूछि के तऽ नहि टूटै छै महाराज। तऽ लोग अन्न के त्याग कऽ दै छै जे केस बढ़ि गेली अन्न नहि खायब। फिर क्यों खाते हो उस मांस को, वो भी तो किसी का लाल है। ओकरा देह में तो सो महाराज कतेक बाल छै, रगड़ रगड़ के हटा के फिर खलौ। तो कहै छथिन महाराज व्यास जी के वचन जे पुण्य चाही तऽ परोपकार करू, कष्ट देबै तऽ पाप अपने आप बनि जायत। केओ देत नहि, आ जन्म जन्मांतर से कऽ रहल छी। अहाँ सोचियो जे मांसाहारी व्यक्ति छथि ओ कतेक जीव के वध कऽ दै छथिन, और जतेक जीव के वध के लिए ओकर पाप लगतै कि नहि लगतै से हमरा कहू। शास्त्र बड़ा सूक्ष्म छै, हरेक चीज के हिसाब दऽ देलखिन महाराज। तो वाल्मीकि जी के सामने में, महर्षि वाल्मीकि जी के सामने में भगवान ब्रह्मा प्रकट भेलखिन और कहलखिन हमरे प्रेरणा से अहाँके मुंह से ई शब्द निकलल। एतै से वाल्मीकि रामायण प्रकट भेलै। रामायण के रचना कऽ देलखिन महर्षि वाल्मीकि जी बिना दुख के हेतै। अर्जुन के दुख भेलनि तो भगवान से जिज्ञासा केलखिन, प्रश्न केलखिन, हे भगवान, हे मधुसूदन, हे केशव, हमरा बुते युद्ध नहीं कयल हैत, हमर अंग शिथिल भऽ रहल है। किया ओहिसँ पहिले युद्ध नहीं केने रहथि? विराट नरेश के एहिठमा जखन आक्रमण केने रहथिन भीष्म पितामह दुर्योधन कर्ण, तखन युद्ध नहीं भेल रहनि। एहिसँ पहिले तऽ कतेक युद्ध केने रहथि, लेकिन आइ किया अर्जुन के मन में हृदय में दुख भेलनि से हमरा कहू। गीता के पहिलुक श्लोक पढ़ियो, गीता के पहिलुक श्लोक छै, धर्म क्षेत्रे महाक्षेत्रे समवेता उत्सव मामकाः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय। धर्म क्षेत्रे, ओकर ओ क्षेत्र कोन क्षेत्र छियै? धर्म क्षेत्रे। जतऽ धर्म क्षेत्र कुरुक्षेत्र छै ओतऽ हृदय में करुणा स्वतः प्रकट हेतै। धार्मिक स्थल पर जाके अपने आप मन वैरागी भऽ जाइ छै, मन के बनबऽ नहि पड़ै छै। घर में जे पूजा करबै ने तऽ अहाँके मोन बनबऽ पड़त, कनि अहाँके तैयार हेबऽ पड़त, प्रिपरेशन करऽ पड़त। हृदय में दया आनी, मन में करुणा के भाव आनी, श्रद्धा के भाव आनी। लेकिन जखन अहाँ तीर्थ जेबै ने तऽ किछु करे के नहि काज छै। तीर्थ जाय धरि सब भाव अपने प्रकट भऽ जाइ छै। सब भाव, जतेक भाव छै, ओ चाहे करुण भाव हो, चाहे श्रृंगार भाव हो, सब भाव अपने प्रकट भऽ जाइ छै। कियाकि ओ धर्म क्षेत्र छै। धर्मक जे लक्षण छै, 39 टा लक्षण देलखिन धर्म के श्रीमद् भागवत में, ओ अपने आप लक्षण प्रकट भऽ जेतै, कियाकि धर्म क्षेत्र छी। तो धर्म क्षेत्र कुरुक्षेत्र में जाकर अर्जुन के मन बदल गए तो भगवान 700 श्लोक में गीता सुना दिलखिन। गीता सुना दिलखिन भगवान। राजा परीक्षित के जीवन में देखियो कोनो चीज के कमी छै ने राजा परीक्षित के। सप्त द्वीपवती वसुंधरा के राजा छिया, सातों द्वीप पर शासन छै राजा परीक्षित के। और जवानी में भेट गलन एकात पत्रम जगतः प्रभुत्वम नवम वयः कांतमिदम बपुश्च, सब चीज भेट गले। राजा परीक्षित के जीवन में एकटा दुर्घटना भ गेलै। दुर्घटना की तो भूल चूक से चाहे जैन कहो महात्मा के अपमान भ गेलै। शास्त्र कहै छथिन संत के सेवा करब, संत के आदर करबै तो भगवान भेट जेता। बिनु हरि कृपा मिलही नहीं संता, बिना हरि के दर्शन नहीं होइ छै। अहाँ तऽ कभी संत के एना घुमैत फिरैत देखैत रहै छियनि हमसब। ओहिना घुमनाइ फिरनाइ अलग बात छै, संतक दर्शन बड़ा कठिन छै महाराज। भगवान के हेतु की कृपा जखन होइ छनि तखने जीव संत के दर्शन प्राप्त करै छै। राजा परीक्षित के संत के अपमान भऽ गेलनि आ जखन वएह पश्चाताप केलथि, हमरा से गलती भऽ गेल, सरेंडर केलथि भगवान लगमे, तऽ भगवान हजारों संत के पठा देलखिन गंगा के कात में, जाओ जाकर राजा परीक्षित के उद्धार करियो। जीवन में जखन एहसास भऽ जाइ छै भूल के विषय में, कोनो भी केओ भी सामने वाला व्यक्ति कहे अहाँ से गलती भेल, ओकरा स्वीकार करियो। गलती के स्वीकार करे वह आगू बढ़ैया। जे गलती के स्वीकार नहीं करै छै महाराज, ओकरा लगै छै जे हम जे केलहुँ सएह बढ़िया छै, ओ व्यक्ति आगू जीवन में कहियो ग्रोथ नहीं कऽ सकै, आगू नहीं बढ़ि सकै। शिक्षा कतौ से प्राप्त कऽ लेबाक चाही। शिक्षा कतौ से प्राप्त करै छै लोक। प्यासल रहैया व्यक्ति तऽ कतौ पानि पी लैया। जखन कम प्यास, जहन ठीक रहल तऽ लोक एकदम जाके भजिया के फलां ठाम गेल, अगल बॉक्स बंद भऽ गेल। राधे बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। राधे। किया करै एकटा पर नहि है तऽ दूटा जोड़ी, अरे तऽ ओकर वोल्टेज बढ़ाउ। बार बार बीच में सिस्टम नहीं बढ़िया बात पर ध्यान दियो, कखनो काल के बॉक्स आवाज कटि जाइए। राधे बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो राजा परीक्षित के जीवन में ई घटना भेलनि, लेकिन ओ घटना से सीख लेलथि और सीख लेलनि तऽ श्रीमान सुखदेव जी महाराज एलखिन और आबि कऽ भागवत कथा सुनेलखिन। तत्रा भवद भगवान, स्वयं भगवाने एलखिन। कोन रूप में एलखिन? व्यास पुत्र, व्यास जी के पुत्र बनि के एलखिन। यदृच्छया गामट मानोनपेक्ष, कोनो चीज के अभिलाषा नहीं छनि, कोनो ककरो से कोनो भी वस्तु के कामना नहीं छनि, निस्वार्थ भाव से एलखिन राजा परीक्षित को उद्धार करे के लेल। कियाकि जे व्यक्ति निस्वार्थ भाव से ई करोड़ों अरबों के संपत्ति के त्याग कऽ देलकै महाराज, जकर जेहन स्वभाव रहते तेहने लोक ओकरा भेटै छै। अहाँके जे स्वभाव रहत तेहने लोक भेटत। राजा परीक्षित निस्वार्थी छथि, निष्कामी छथि, तऽ निष्काम व्यास जी भेट गेलखिन सुखदेव जी महाराज। हुनका जीवन में कोनो कामना नहीं छै। आइ जीवन में कामना रहै छै व्यक्ति के, हमरा ई चीज चाही, ई चीज चाही, तऽ कामना वाला व्यक्ति भेटै छै। जिनकी रही भावना जैसी, प्रभु मूर्ति देखी तिन तैसी, यम यम चिंतयते कामम तम तम प्राप्नोति निश्चितम। जेहन सोच रहत तेहन व्यक्ति यहाँ के भेट जाए। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। राजा परीक्षित के मनु जी महाराज के वंश के चरित्र सुना रहल छथिन। मनु जी महाराज के पहले 3 टा बेटी भेलनि। ध्यान देबै सब गोटे, कहियो प्रेम से राधे राधे। मनु जी महाराज के 3 टा बेटी, देवहूति, दोसर नंबर प्रसूति, आकुति। आकुति प्रसूति, ई 3 टा नाम छनि बेटी के, देवहूति, आकुति और प्रसूति। 2टा बेटा सेहो भेलनि। ज्येष्ठ पुत्र के नाम छियनि प्रियव्रत, नीक नियम पर चले वाला प्रियव्रत। और छोटका बेटा के नाम छियनि उत्तानपाद। उत्तानपाद के अर्थ की होइ छै? उत्तानो यस्य पादो सह उत्तानपादः, जिसका पैर ऊपर हो और मस्तक नीचे हो उसका नाम उत्तानपाद है। हाँ कवे एहन मनुख तो देखबे नहीं के लिए संसार में जो पैर ऊपर हेते और मूड़ी नीचा हो। कहलखिन अहाँके रोज भेट रहल है, लेकिन अहाँ सब अनुभव नहीं कर रहल छी। राय जी, जिनकर पैर ऊपर हो और मूड़ी नीचा हो, एहन व्यक्ति देखलिए हैं, रोज देख रहल छी, घरे घरे घूमि रहल छी। हम जखन माँ के कोख में रहै छी तऽ पैर ऊपर रहैया मूड़ी नीचा रहैया। सभक पैर ऊपर छलै, सभक मूड़ी नीचा। बस के गोटैक हेतै एकटा जे मूड़ी ऊपर हो पैर नीचा हो। विडंबना केहन संसार के छै जे उल्टा के सुल्टा कहल जाइ छै। जकर मूड़ी नीचा रहते पैर ऊपर रहते तऽ कहते बच्चा सुल्टा छै, आ यदि मस्तक भऽ गेलै ऊपर पैर नीचा तऽ कहते उल्टा बच्चा छै। उल्टा एहि दुआरे जे आब ओकरा जन्म होइमे बड़ा कष्ट हेतै महाराज। मस्तक यदि रहते नीचा तो बिना कोनो कष्ट के, कम कष्ट के बाहर निकल जेतै। तो उत्तान पाद बने ही छे, जिसका मस्तक नीचे हो और पैर ऊपर हो उसे उत्तान पाद कहते हैं। ये 5 गो संतान भले मनु जी महाराज के। तो प्रथम बेटी के विवाह करदम ऋषि से, जिसमें कपिल भगवान पुत्र बन के लिखी ना, कपिल उपाख्यान कहल श्रवण कलो सब गोटे। कपिल उपाख्यान के निचोड़ कीजिए, भगत का संग करो और हरि का भजन करो, सर्वत्र ही भगवान के स्वरूप का दर्शन करो। यह निचोड़ छे कपिल उपाख्यान। हरेक जीव में भगवान के देखियो, हरेक जीव में वो कना देखेते तो जखन प्रत्येक जीव के भगवान बुझ के प्रणाम करबेन तखन, चाहे वो बानर हो, कुकुर हो, चाहे जे हो। श्री राम मैं सब जग जानी, करहूं प्रणाम जोड़ी जुग, सबको प्रणाम। दोसर बेटी के विवाह रुचि प्रजापति से करा दिलखिन। आकुति महारानी के कोख से यज्ञ और दक्षिणा के जन्म भेलनि। यज्ञ और दक्षिणा के 12टा संतान भेलनि। तेसर जे पुत्री छथिन तिनकर विवाह प्रसूति के विवाह दक्ष प्रजापति से भेलनि। अहाँ सबके ध्यान कतौ दोसर ठाम है की? ध्यान अगर अछि तहन बैसू, आ नहि अछि तऽ तखन कनि घुमि फिर के जाउ, चाय ताय पी लिअ, कॉफी तॉफी पी के जायब जायब। ट्रेन में तीन तीन तरह के जे छै से अहाँके रिजर्वेशन वाला सीट रहै छै, first AC, second AC, third AC, sleeper आ जनरल। आ किछु व्यक्ति इंजनो पर लटकि जाइ छै। एक नंबर यदि एसी बोगी में बैसते अहाँके तऽ ओकर और बेसी डिसिप्लिन हेबाक चाही। नॉर्मल लोक ओहिमे नहि जाइ छै। ओहिमे देखलियै हे तक माथा पर धान लेने चढ़ि जाय फर्स्ट एसी में, हाँ, सूप तूप लऽ कऽ देखलियै घुसै नहि देखबै। ओहिके बाद होइ छै सेकेंड एसी, ओहिसँ कनि एकर ती नॉर्मल लोक। ओहिके बाद होइ छै थर्ड, थर्ड एसी स्लीपर एके भेल, बस एतनी अंतर छै जे ओहिमे कनि एसी लागल छै तैं, अरे एहिमे एसी नहि रहै छै, एहिमे बाहर वाला हवा लागल। आ एक बार लटकौआ जनरल, ओहिमे अहाँके देखबै ओ चंगेरा लेने, सूप लेने, नहि भेल तऽ अहाँके साइकिलो के बहिन लेलक खिड़कीमे, जे जतऽ तक भेलै से अपन लादि लेलक। अनडिसिप्लिन पूरा रहै छै एकदम सिस्टम। एहिमे अगर अहाँ बैस गेलहुँ तऽ बैस गेलहुँ, बाथरूम नहि जा सकै छी, एहन सिस्टम रहै छै। तऽ जे जतेक आगूमे बैसतै ओकरा ओतेक नियम पूर्वक बैसबाक चाही, कियाकि अहाँके क्रियाकलापसँ अगर ध्यान भंग हेतै तऽ अपराध लागत। ई अपराध हमरा नहि लागत, अपराध अहाँ कोना सुनैमे अहाँ खराब लगैत हैत हम बुझै छी, लेकिन लागैत हुए तऽ लागैत हुए, कियाकि हम एतऽ दोस्ती करै लए आयल नहि छी भाय। हमर तऽ काज छी भगवानके कथा सुने नहि, कोनो घराड़ी तऽ बैसेबाक अछि नहि, आ नहि तऽ इन्दिरा आवास लेबाक। 6-7 दिन का संबंध छै, नीक लागल तैयो, नहि लागल तैयो, नीक लागल तैयो राम राम, खराब लागल तऽ अपन मोने मोन पर भीतर भीतर अपन गरियबैत रह, नहि कोनो बात। लेकिन व्यासपीठ के कर्तव्य छियै जे स्रोत के चेतावनी देनाइ आवश्यक छै, कियाकि कथा भंग करश्च गरुड़ पुराण में देलखिन हँ जे जाहि माध्यम से अगर कथा में विघ्न भेलै तऽ अहाँके नरक में जाइ से केओ नहि रोकि सकैए। अगर कथा के बहुत महत्व छै उतनी खतरनाक सेहो छथिन ई। कथा में एकदम डिसिप्लिन मेंटेन कऽ के रहबाक छै। तैं कहियो प्रेम से राधे राधे, जय जय श्री राम। ई तीनू बेटी के विवाह भेलै। दक्ष प्रजापति से विवाह भेलनि प्रसूति के, तो 16टा बेटी के जन्म देलखिन। अत्रि महाराज के अनुसुईया से विवाह भेलनि, तो भगवान से प्रार्थना कऽ के तपस महेश तीनू गोटे पुत्र बनि गेलखिन हेँ अनुसुईया के कोख से। 3टा बेटा भेलनि, चंद्रमा, दुर्वासा और दत्तात्रेय, ई 3टा बेटा अनुसुईया मैया के। ई चंदा मामा जे कहै छियनि, ई चंदा मामा के नानी गाम मिथिले छियनि, कियाकि अनुसुईया के नैहर अपने मधुबनी जिला छै। बाबा कपिलेश्वर नाथ के बगले में करदम ऋषि का आश्रम रहनि, तैं कपिल भगवान के द्वारा स्थापित जे कपिलेश्वर महादेव वएह छियै। अनुसुईया मैया के नैहर कतऽ? अपने मधुबनी। तो चंद्रमा के सेहो नानी गाम छियनि मधुबनी, हनुमान जी के सेहो नानी गाम मिथिला। हनुमान जी महाराज के माँ के नाम की, माँ के नाम की छनि? अंजनी। और अंजनी के माय के नाम अहल्या, अहल्या के नैत छथिन। एतेक संबंध हमरा अहाँके मिथिला के दूटा जमाय सेहो भेटलथि हमरा अहाँके, एकटा भोला बाबा सनक जमाय और एकटा राम जी सनक। भोलो बाबा के विवाह मिथिले भेलै, कियाकि कैलाश क्षेत्र जे छै, हिमाचल राज्य के क्षेत्र जे छियै, ओ अहाँके मिथिले क्षेत्र के अंतर्गत अबै छै। आप भले जे हो, ताहि दुआरे भोलो बाबा के विवाह पूरा मैथिल रीति से भेलै, मैथिली परंपरा से भेलै। राम जी के सेहो भेलै मैथिली परंपरा से युक्त भऽ के। ई मिथिला धाम एतेक व्यापक है, एतेक महाराज पवित्र है, ये तो स्वयं साक्षात द्वारकाधीश सेहो एलखिन। ओ असगर नहि एलखिन महाराज, संग में सनकादिक ऋषि, सुखदेव जी, अगस्त जी, नारद जी एहन महात्मा के लऽ के एलखिन भगवान कृष्ण। जखन सेमंतक मणि के चोरि के भगवान के कलंक लगलनि, ओ सेमंतक मणि लऽ के जे सतधनवा नाम के जे ओ डकैत भगलै, ओकरा पछोर करे के लेल भगवान ओ मिथिले में आबि कऽ पकड़ेलनि, एते आबि कऽ मारलथि ओकरा। भगवान सोचलखिन जखन एते दूर आबि गेलहुँ तऽ कनि राजा जनक जी के सेहो भेंट कऽ लै छियै, कियाकि तात जनक सन ज्ञानी जग में अनुसुईया सन my भेलै। जनक जी महाराज सन ज्ञानी के जगत में भऽ सकैया। दक्ष प्रजापति के 13टा बेटी के विवाह धर्म से भेलै। धर्म बुझै छियै ने? धर्म भगवान छिया। धर्म किनकर बेटा छथिन? धर्म छथिन ब्रह्मा जी के बेटा। छाती से धर्म के प्रकट केलखिन और पीठ से अधर्म के प्रकट केलखिन। धर्म सदैव आगू रहै छै, अधर्म लोक नुका के करैए पीठ पाछू। मुंह पर में बड़ प्रशंसा करत, चुगली करबाक रहते तऽ पीठ पाछू जाके लोक करै छै। जे मुंह पर अहाँके कहि दिया अहाँके गलती, तऽ अहाँ बुझबै ओ अहाँके हित सोचैए। आ मुंह पर अहाँके बड़ नीक लोक छी अहाँ, पाइ ऐठबाक रहतै, आ पीठ पाछू जाके जे जेहन मोन हेतै से करत। ताहि दुआरे धर्मक घर में नर और नारायण भगवान प्रकट भेला। बोली प्रेम से नर नारायण भगवान की जय हो। नर भगवान अर्जुन बन के एला द्वापर में, और नारायण कृष्ण बन के एलै। नर के भला अर्जुन और नारायण के भले श्री कृष्ण बन के एला। अब 3टा बेटी और छथिन, तो 14 नंबर बेटी जे छथिन हुनकर विवाह भेलनि अग्नि देवता से, जिनकर नाम छनि स्वाहा। 15 बेटी स्वधा के विवाह पितर से, पितृभ्य स्वधा तस्मै स्वधा तस्य स्वधा। और 16 नंबर जे बेटी छथिन हुनकर विवाह भेलनि महादेव से, जिनकर नाम छनि सती। सती महारानी के विवाह किनका से भेलनि? भूत भावन प्रजापति श्री महादेव जी से भेलनि। 15 बेटी के संतान तो भेलनि, लेकिन 16 बेटी के संतान नहीं भेलनि। 16 नंबर जे बेटी छथिन सती महारानी के बच्चा नहीं भेलनि। कहलखिन किया ने बच्चा भेलनि से हमरा कहू। तो कहलखिन महाराज आत्मनम अप्रोढ़े वात्मनात्मान मजहाद्योग संयुता। दुश्मनी के कारण, कलह के कारण हिनका संतान नहीं भेलनि। कोन दुश्मनी? ससुर और जमाय के दुनू गोटे के झगड़ा भऽ गेलनि, जे कलह के कारण सती महारानी योगाग्नि प्रकट कऽ के अपन देहे के नष्ट कऽ लेलथि, अग्नि कुंड में कूद गेलथि, प्राण के त्याग कऽ लेलखिन। मरल व्यक्ति के तऽ बच्चा नहीं हेतै, जीवित व्यक्ति के। विदुर जी महाराज प्रश्न केलखिन मैत्रेय जी से और शौनक जी महाराज सूत जी से और राजा परीक्षित केलखिन सुखदेव भगवान से जे कस्तम चराचर गुरुम निर्वैरम शांत विग्रहम आत्मा रामम कथम द्वेष्टि जगतो दैवतम महत। जे भगवान चराचर के गुरु छिया, जे निर्वैर छथि, बैर रहित छथि, उनका ककरो से झगड़ा नहीं छनि, ककरो से कलह नहीं छनि, भोला बाबा के शांत विग्रह छथि, शांत के शांत रूपी मूर्ति छथि। भोला बाबा कहाँ जतऽ कतौ देखबनि से हाथ पैर देखबनि कतौ शिवलिंग बनि के, शिवलिंग बने कि शांताकार, जते बैसा देलहुँ तते बैस गेलहुँ। अहाँ जखन हुनका बम बम कऽ के घुसकेबनि तखने घुसकता, नहीं तऽ बैसल रहता। एहन शांत छै। आन देवी देवता सब तऽ विदा हेथिन कियाकि हाथ पैर वाला छै, और भोला बाबा तऽ शांताकारम छथि, ताहि दुआरे निर्वैर भऽ कऽ बैसल रहै छथि। आत्मा रामम, अपने में रमण करे वाला, अपन आत्मे में रमण करै छथि, उनका दुनियादारी किछु से नहीं मतलब छै। संहार के काज लेने छथि, कैलाश पर में रहै छथि, ने एकटा मुकुट पहिरै छथि, ने कुंडल पहिरै छथि, ने पैर में पायल छै, ने डाँर में डरकस छै, ने कोनो मकान बनेने छथि, ने कोनो गाड़ी घोड़ा रखने छथि, एकटा बरद रखने छथि, अपने जाके अपन चेर के अपन आबि गेल, भऽ गेलै। कहै छथिन अपना सब ओहिठमा ने लोटा छनि, ने थारी छनि, ने घर, ने घरारी छनि, लेकिन धन धन भोलेनाथ दिगंबर, कौड़ी नहीं खजाने में। कतौ ने एकोटा पेटी बाकस किछु नहीं रखने छै, ने गोदरेज छै, ने किछु नहीं छै जे सामान रखता। कौड़ी नहीं खजाने में, कौड़ी बुझै छियै ने? कौड़ी लऽ कऽ आइ काल्हि दुरागमन के टाइम में कौड़ी अबै छै, नहीं तऽ पहिले कौड़ी चलै छलै हँ, कौड़ी के बदला में सामान भेटै छलै हँ। तैं लोक कहै छै एक कौड़ी नहि देबो तोरा। कौड़ियो जे छै से रुपैआ के श्रेणी में अबै छलै हँ। चौबनियो सबसँ नीचा, जेना पाइ भेलै 10 पाइ, 5 पाइ, 1 पाइ, ओहो सबसँ नीचा कौड़ी। तऽ कौड़ी के बदला में सेहो सामान भेटै छलै। लेकिन आब हम अहाँ कौड़ी या तऽ कोनो सेठ के दोकानदार के देखबनि गल्ला में रखने रहतथि लक्ष्मी पूजा के समय में, या तऽ दुरागमन कालमे बर कनिया अपन कौड़ी खला लै छथि, वएह कालमे कौड़ी अबै छै। तऽ भोला बाबाके खजानामे कौड़ियो नहि छै, कौड़ी नहीं खजानेमे। लेकिन हुनकर परिवार देखबनि, हुनकर बात व्यवस्था देखियौ, तीन लोक बस्ती में बसाए, आप बसे बिराने में। अद्भुत रामायण में सती महारानी कहै छथिन हमरा घर बना दिअ। भोला बाबा कहलखिन हमरा लग रुपैआ नहि है जे घर बना दे हम। सती महारानी काना लगलखिन, देखै छियै बरखा बुन्नी के समय आबि गेलै, आ हमरा गाछ तर में बैसा देने छी, दुरागमन कऽ के आनि लेलहुँ, हम नैहर के धनी, एहि गाछक नीचा मे अहाँ कहै छी बैसै लए। हिमालय में 3 टा गाछ छै, बड़ा गाछ, पाकड़ी गाछ और आमा गाछ, ई 3 टा बड़ा विशाल गाछ छै। वएह गाछक नीचा में 12 महीना भोला बाबा अपन रहि लै छथि, घर तर नहि बनबै छै। लेकिन स्त्रीगण के तऽ मन में सेहनता होइ छै सब चीज के। सेहनता एहि दुआरे नहि होइ छै महाराज जे हमरा हुए, सेहनता एहि दुआरे होइ छै जे हमरा पड़ोसी के तऽ भऽ गेलै, हमरा कहिया हेतै। अगर ओ नहि देखो तऽ ओकरा सेहनता नहि हेतै, लेकिन जखन देखतै सेहनता हेबे करतै। और एकटा और बात कहै छी, पुरुष के जीवन में जे कोनो भाग्य होइ छै स्त्रीये के कारण होइ छै। कियाकि पुरुष के चिंता नहि रहै छै जे हमरा जीवन में घर हुए, हमरा गाड़ी हुए, हमरा फलाना चीज हुए। ओ तऽ स्त्री हुनका उकसा उकसा के जीवन में सबटा चीज भगवान से मांगि मांगि के करवा दै छथिन, तैं पुरुष के जीवन में भऽ जाइ छै, नहि तऽ नहि हेतनि। हेतै, हम अपनो बात कहै छी, स्त्रीये कहै छथिन ई चीज करू, ई चीज करू। और स्त्री सदैव भगवान से याचना करै छथिन, हमरा स्वामी के ई दियौ, हमरा ई चीज हुए, तऽ भगवान सबटा दै छथिन। तऽ भोला बाबा से कहलखिन जी पानि जे पड़ैत रहै छै दिन राति तकर व्यवस्था तऽ कऽ दिअ, हम केना रहबै के नीचा काना लगलखिन। तऽ भोला बाबा कहलखिन एकर तऽ व्यवस्था अछि हमरा लगमे। भोला बाबा तुरंत हुनका लऽ के ई आकाश के ऊपर जाके बैसा देलखिन। बादल जतऽ रहै छै ओकर सीमा छै। हेलीकॉप्टर में जखन चढ़बै, वायुयान में, हवाई जहाज में, तऽ अहाँ देखबै ओ बादल सब देखाइत रहै छै। बादल के ऊपर चलैत रहै छै हेलीकॉप्टर, चलै छै ने हवाई जहाज, तऽ ओहिसँ ऊपर जाके बैसा देलखिन, लेकिन घर बना के नहि देलखिन। कहलखिन अहाँके हम तेहन ठाम बैसा दै छी जे एक बूंद पानि नहि पड़त अहाँके देह पर, बुझलियै, एक बूंद पानि नहि पड़त अहाँके। स्पेस में पानि पड़ै छै। सुनीता विलियम्स जे रहै तऽ स्पेस में 9 महीना, ओतऽ पानि पड़लै नहि पड़लै, कियाकि स्पेस छै बहुत ऊपर में। ई जे अंतरिक्ष के जे सीमा छै ताहिसँ ऊपर भऽ जाइ छै ओ, जतऽ वातावरण वायुमंडल नहि छै, गुरुत्वाकर्षण बल नहि छै, आकाश में मेघ नहि छै ओतऽ, ताहि दुआरे ओतऽ स्पेस में महाराज व्यक्ति जाके रहै छै, हरदम घूमैत रहै छै। तऽ सती महारानी के ऊपर में जाके लटका देलखिन, लेकिन घर बना के नहि देलखिन। घर बना के किया नहि देलखिन? कहलखिन घर बनबै में बड़ झंझट छै, साले साले पेंटिंग तेंटिंग करैत रहू, के चक्कर में पड़े भजन करवा। तऽ भोला बा एहन आत्माराम छथि, दुनियादारी से हुनका मतलबे नहि छनि। एकेटा जीवन में हुनका बैंक बैलेंस छनि और भगवान के नाम। तुम पुनि राम नाम दिन राति, सादर जपहि अनंग आराती। दिन राति भजन में लागल रहै छथि। संसारक लोक जे अबै छनि शरण में तऽ जे मंगै छनि से दऽ कऽ अपन झंझट छोड़बै छनि। एहन महात्मा से, एहन भक्त वत्सल से हुनकर ससुर महाराज केना दुश्मनी कऽ लेलखिन? जे ससुर अपना बेटी सबके हृदय से बेसी मानै छलखिन, प्राणों से बेसी, हुनका केना दुश्मनी भऽ गेलनि? भवे शीलवताम श्रेष्ठे दक्षो दुहित्री वत्सल। प्रजापति दक्ष अपना बेटी सबके बड मानै छलखिन। मानबाको चाही महाराज, बेटी के मानदान करबाक चाही। फेर बेटी से दुश्मनी केना भऽ गेलै? कहलखिन एक बेर सभा लागल रहे, दक्ष प्रजापति के अध्यक्ष बना देल गेलनि। अध्यक्ष बनैत देरी हिनका मन में अभिमान आबि गेलै। गोस्वामी बाबा कहै छथिन बड़ अधिकार दक्ष जब पावा, बड़ अधिकार दक्ष जब पावा, बड़ अधिकार दक्ष जब पावा, बड़ अधिकार दक्ष जब पावा। अति तब आवा। अति अभिमान अति अभिमान हृदय तब आवा। अति अभिमान अति अभिमान हृदय तब आवा। अति अभिमान बड़ अधिकार दक्ष जब पावा। बड़ अधिकार दक्ष जब। पैघ अधिकार, पैघ अधिकार मने कि जकर हम लायक नहीं छी, जकर योग्यता हमरा में नहीं है, और ओ यदि पद प्रतिष्ठा व्यक्ति के अनायास बिना परिश्रम के भेट जाइ छै, अभिमान आबि जाइ छै। जे चीज में परिश्रम होइ छै व्यक्ति के, जाहिमे त्याग रहै छै, जाहिमे उद्यम करऽ पड़ै छै व्यक्ति के, जकर योग्यता भऽ जाइ छै तऽ व्यक्ति अपने पद प्रतिष्ठा के प्राप्त करे, ओकरामे सज्जनता रहै छै। लेकिन ओ औकात नहि छै, ओ सामर्थ्यता नहि छै और ओ सद्गुण नहि छै, लेकिन ओकरा भेट गेलै महाराज, तो भेट गेला पर मे की करै छै? अभिमान आबि जाइ छै ओकरा, और अभिमान विनाश कऽ दै छै। दक्ष प्रजापति के अभिमान आबि गेलनि। अहिना सभा लागल रहै, महादेव सेहो आगूमे बैसल रहै, तऽ पाछू से केओ एलखिन तऽ आगूमे बैसल अहाँ केना बुझबै? अहाँके तऽ ध्यान इम्हर है। दक्ष प्रजापति पाछू से एलखिन, जे पछुलका लोक रहनि से सब अपन देखलकनि, प्रणाम केलकनि, कियाकि किछु व्यक्तिके ई गर्दन घुमैत रहै छै एना, जेना पंखा घुमैत रहै छै तहिना घुमैत रहती। इम्हरो तकै छी, उम्हरो तकै छी, उम्हरो तकै छी, उम्हरो बैसल कतऽ छी तखन घुमैत रहल, अपन चारू दिस के अवलोकन करैत रहल, चारू दिशाके, पूरब पश्चिम उत्तर दक्षिण। तऽ जकर सबके मूड़ी घुमैत रहे से सब तऽ प्रणाम केलकनि, सरकार दंडवत, खुश रह। लेकिन बाबा के तऽ गर्दन स्थिर रहै छै, तऽ शांताकारम छै, स्थिरवान छै, प्रज्ञावान छै, ओ तऽ महाराज आत्मा राम छै। ओ तऽ दृष्टि जमा देने रहथिन सामने में बैसल ब्रह्मा जी दिस, ब्रह्मा जी के प्रवचन चलैत रहे, ब्रह्मा जी पर ध्यान देलखिन। ई जे देखलखिन जे सब प्रणाम केलक, ई किया नहि प्रणाम केलक हमरा? बड़ अधिकार दक्ष जब पावा। महादेव के जे बैसल देखलखिन आ सबसे आगू में सीट देखलखिन, देह जरि गेलै और महाराज श्राप दऽ देलखिन। भोला बाबा जे जमै छथिन उनका श्राप दऽ देलखिन। अयम तो देव यजनम इंद्रोपेन्द्रादिभिर्भव सहभागम न लभताम देवेर देव गणाधम। द्वेष भाव जे छै ने व्यक्ति के नाश कऽ दै छै। मत्सर भाव, मत्सर मने की होइ छै? मातसर्य, मातसर्य मने होइ छै ईर्ष्या। मात्सर कखन होइ छै? मत्तः अग्रेसरति, मुझसे आगे निकल गया, ये दुश्मनी आबि गेलै महाराज, मुझसे आगे आगे निकल गया। गुणेशु दोषाः विष्करणम, ई हमरा से आगू केना निकलल? ओकरा मे यदि गुण भऽ गेलै तऽ लोक के हृदय मे ईर्ष्याक भाव प्रकट भऽ जाइ छै और ओ ईर्ष्या दुश्मनीक भाव जन्म कऽ दै छै। ईर्ष्या से द्वेष प्रकट होइ छै महाराज, द्वेष से कलह प्रकट होइ छै। ई जन्मदात्री छथिन सबके। धीरे धीरे महाराज भयंकर संग्राम प्रकट होइ छै। महादेव तऽ बैसल रहथि, भगवान के भजन ओ कथा सुनैत रहथि। दक्ष प्रजापति कहलखिन, देखियौ यौ सभासद सब, जेहने हिनकर आचरण तेहने स्वभावो भऽ गेलै, तेहने हिनकर लक्षणो भऽ गेलै, जेहने वेशभूषा तेहने गुण भऽ गेलै। स्वयं हिनकर आचरण एहन छनि, कियाकि तऽ महाराज सब दिन देह में भस्म लगबै छथि, चिताक हड्डी के माला धारण करै छै, मुंड माला पहिरै छै, भूत प्रेत के संग करै छै, ताहि दुआरे हिनकर लक्षण खराब भऽ गेलनि। ई हमरा देख के प्रणाम नहि केलथि। इसमें शिष्यताम प्राप्त हो, हमर ई चेला छिया, कियाकि हमर जमाय छिया। अच्छा, जमाय चेला होइ छै? जमाय के होइ छथिन से हमरा कहू, चेला होइ छथिन? दक्ष प्रजापति कहलखिन, हमर ई चेला छिया, एष में शिष्यताम प्राप्त हो। केश में से सदा। भोला बाबा देखियो जगत के स्वामी, जगत के गुरु। सुरेम कह दिलखिन कस्तम चराचर गुरुम, चर और अचर नाग मुनि देवा, बहुविधि लाभ ही निज निज सेवा। जगदात्मा महेश पुरारी, जगत जनक सबके हितकारी, सबक पिता छिया। श्री महापुराण में पूछल गेलनि पिताजी के नाम, कहलखिन ब्रह्मा जी। बाबा के नाम कहलखिन नारायण। परबाबा के नाम कहलखिन सबक परबाबा हम अपने छी। शिव महापुराण में कहै छथिन सबक परबाबा हम अपने छी। तखन ब्रह्मा जी कहलखिन हिनकर जे छै से गोत्राध्यायी सब नहि ध्यान दियौ नहि पर में, ई अजन्मा छिया, अयोनित छिया, ई जगत के स्वामी छिया, हिनकर गोत्राध्यायी सब नहीं देखियो जे अहाँके कुल खानदान कतऽ है, अहाँके घर में के सब है, से सब नहीं पूछियो, हिनकर विवाह करा दियौ जल्दी से। तखन पार्वती मैया से हिनकर विवाह करायल गेलै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भोला बाबा के देख के श्राप दऽ देलखिन। की श्राप देलखिन? तऽ एहिके बाद एहि जगत में कतौ हिनका मान आदर नहीं भेटै, कोनो यज्ञ में भाग नहीं भेटै, हमरा प्रणाम नहीं केलथि, हमर अपमान केलथि। कि जे श्राप देलखिन तऽ भोला बाबा खूब गदगद, भने आब कतौ नहीं जाय पड़त, कैलाश में बैस के खूब भजन करब। लोक जे बजबै है ताहिमे अपन साधन भक्ति छूटि जाइए। महात्मा सब जे निर्मल संत सब छथिन ओ सब धाम के त्याग नहीं करै छथिन, जे धाम में बास लऽ लेता ओ बाहर नहीं जाइ छथिन। किया? हमर साधन भक्ति नष्ट भऽ जायत, ओ सब नहीं निकलै छै। महादेव सोचलथि कोनो बात नहीं, कैलाशे में रहब खूब प्रेम से। लेकिन नंदी के बर्दाश्त नहीं भेलनि, कियाकि नंदी तऽ भगवान के परम भक्त छथि। श्राप दऽ देलखिन, हे दक्ष प्रजापति, अहाँके मुंह बकरा सनक भऽ जाय और अहाँ घरे घरे अहाँ भीख मांगी, ब्राह्मण जाति अभक्ष भक्ष भोजन करे, सर्व विद्या सर्व भक्षा दुजा वृत्ति। ब्राह्मण के जीवन बड़ा संस्कारी जीवन होइ छै, ब्राह्मणक जीवन त्यागी जीवन होइ छै, परोपकारी जीवन होइ छै। ब्राह्मणक शरीर सामान्य शरीर नहि छै। शास्त्र में कहै छथिन, गरुड़ पुराण के श्लोक छै, जाति सतेषु लभते भूमि मानुषत्वम तत्रापि दुर्लभ तरम खलु भो द्विजत्वम। संसार में 100 प्रकार के मनुष्य के जाति निवास करै छै। क्या प्रकार के? प्रेम से कहियो राधे राधे। कनी हिल डोल करैत रहबै तखन ने लगतै जे श्रोता सब जागल छै कि कतौ चलि गेलै। कनी एना एना मुड़ियो तुड़ियो हिला दियै जे हाँ ठीक छै भाई, हम छी एतऽ जागल। ई तऽ लगैत रहै छै मूर्ति बैसा देलकै कतौ। सामा चकेवा, सामा चकेवा बनि कऽ नहि रहू, कनी कनी बीच में अनुमोदन करियौ जे हाँ हाँ ठीक ठीक, तहन लगतै जे हाँ जा रहल छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। संसार में 100 प्रकार के जाति निवास करै छथिन मनुष्य के, 100 प्रकार के मनुष्य छै अलग अलग। अहाँ देखैत हेबै वीडियो सब पर, यूट्यूब पर में एहन एहन वनवासी आदिवासी सबके देख लेबै, साउथ अफ्रीका वाला सबके लागत जे कतऽ से आबि गेलै। एहनो लोक सब रहै छै, जे भेटै छै सएह खा लै छै। आ की की खाइत रहै छै महाराज से बड़ा विचित्र लागल। झिंगुरे पकड़ि कऽ खा ले, जे भेट गेल से खा लेलक। तो जाति सतेषु लभते भुवि मानुषत्वम, इस संसार में भूमंडल पर 100 प्रकार की मनुष्य की जातियां निवास करती है। तत्रापि दुर्लभ तरम खलु भो द्विजत्वम, आ ओ 100 मनुष्य के जाति में ब्राह्मण शरीर अत्यंत दुर्लभ शरीर। ब्राह्मण एकटा पद के नाम छै, ब्राह्मण एकटा गरिमा के नाम छै। ई नहि जे जाति केवल हम तिलक कऽ लेलहुँ या जनेऊ धारण कऽ लेलहुँ इतनी मात्र से, ओहिमे संस्कार हेबाक चाही, ओहिमे सदाचार हेबाक चाही। जेना ई मोबाइल छै ताहिमे एकर गुणो हेबाक चाही, एहिमे एकर डाटा हेबाक चाही, एहिमे एकर सॉफ्टवेयर हेबाक चाही। खाली छुछे कहबै जे मोबाइल रखने छी ताहिसँ नहि काज चलत। यदि केओ कहि देलक जे कनि देखा दे तऽ किछो कभी डाटे नहि, तऽ तखन की रखने छ संगमे? नहि लोक कहै छै जखन ई बाते नहि हेतै से तऽ मोबाइल लऽ कऽ की करब, अनेरो भारी लगैया। मतलब एकर यूज हेबाक चाही, एकर गुण हेबाक चाही, एकर संस्कार हेबाक चाही, एकर धर्म हेबाक चाही। ठीक तहिना ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र ई 4टा वर्ण जे भगवान बनेलखिन ओकर ओकरामे संस्कार हेबाक चाही, तखन ओ नामक प्रतिष्ठा भेलै। सीधे डॉक्टर साहब ने गाम घर में तऽ ओहिना लागि जाइ छै महाराज। जे बेसी वक्ता रहल तऽ वकील साहब। हमरा गाममे सेहो एकटा मेम साहब छथिन। तऽ हमसब बच्चामे नहि बुझियै तऽ दादी माँ कहियै जे ई बेसी पढ़ल छथिन की, तऽ हँ बड्ड पढ़ल छथिन। बादमे बुझलियै जे ई बड्ड बजै छथिन तऽ हिनकर नाम मेम साहब भऽ गेलै। गामे में वकील काका सो वकील साहब नहीं शुरू में लोग डीएम ई सब नाम रहे छै गामे में। हम पुछलियनि बाबूजी के हुनकर ओ डीएम छथिन की, तऽ कहलखिन नहि हुनकर नाम छनि दुर्गानंद मिश्र तैं डीएम दुर्गा मिश्र तैं डी, डी से दुर्गा एम से मिश्र। एहि तरह के लोग नाम राखि दै छै। जे नाम हेबाक चाही ओकर गुणधर्म हेबाक चाही। इंजीनियर तऽ इंजीनियर वाला गुणधर्म, डॉक्टर तऽ डॉक्टर वाला गुणधर्म, टीचर तऽ टीचर वाला गुणधर्म, तहिना ब्राह्मण के गुणधर्म होइ छै। ताहि दुआरे श्राप दऽ देलखिन महाराज जे ब्राह्मण सब ऐसे घरे घरे भीख मंगता और अभक्ष भक्ष भोजन करता, बिना परीक्षण केने जे मोन हेतनि से खा लेता। अन्न पर विचार देलखिन, आहार शुद्धो सत शुद्धिश्च। हम जे छठि करबै, दीपावली, काली पूजा, दुर्गा पूजा, तऽ पहिले से कंट्रोल करै छियै ने अन्न पर मे, ई चीज नहि खायब, ई चीज नहि खायब। फलां दिन एकादशी छियै तऽ पहिले से अरबा अरबाइन चालू भऽ जाइ छै। मसुरी दालि नहि खायब, मुनगा नहि खा लेब, गाजर नहि खा लेब, प्याज लहसुन नहि खा लेब, जे सब अशुद्ध पदार्थ छै से सब त्याग कऽ दै छियै ने व्रत करैके लेल। यदि बारहो मास चले तखन कतेक पुण्य प्राप्त हेतै से हमरा कहू। यदि अहाँके बारहो मासक नियम भऽ जाय तऽ बुझियौ कतेक पुण्य प्राप्त हेतै। जे बारहो मास ओकर नियम करै छथिन ओहि महात्मा के चरण कमल के प्राप्ति करै लए, प्रणाम करै लए, दर्शन करै लए लोक लालायित रहै छै ने। लोक बार बार जा कहै छै ने प्रणाम करू हिनका, लिअ आशीर्वाद। कियाकि बारहो मास ई त्याग कऽ के नियम कऽ रहल छै। मौनी बाबा छथिन ओ दूधे पी के रहै छथिन, फलाहारे टा कऽ के रहै छथिन। ओ दूध जे पीथिन से गरम कऽ के नहि, काँचे दूध पीबै छथिन, माटि पर नहि राखल जेतै। ई सब नियम छनि हुनकर। बौआ भान सरकार ओ फलाहारे कऽ के रहै छथिन, तैं ने लोक बार बार हुनका चरण कमल में जाइ छथिन। हमर गुरु महाराज 32 वर्ष तक अन्न ग्रहण नहि केलखिन। तऽ जीवन में त्याग कला से, तपस्या कला से धर्म के वृद्धि होइ छै। एक दिन लोग छठि करैया ताहि लए कतेक लोग त्याग करऽ पड़ै छै। तऽ ठीक तहिना ब्राह्मण सबके श्राप दऽ देलखिन। तस्येवं ददतः शापं श्रुत्वा द्विजकुलायवे। तऽ भृगुजी महाराज के सेहो बर्दाश्त नहि भेलनि जे जखन एतऽ ससुर जमाय के मारि होइत रहनि तऽ अहाँ सम्पूर्ण ब्राह्मण जाति के श्राप किया देलियनि? ताहि दुआरे हमहूँ महादेव के जतेक भक्त सबके श्राप दै छियै। भृगुजी महाराज दऽ देलखिन श्राप, पाखंडिनस्ते भवन्तु। जतेक भोला बाबा के चेला सब पाखंडी भऽ जाय, शास्त्र कर्म से मतलब नहि, नष्ट शौचा पवित्रता नष्ट भऽ जाओ, मूढ़ धियो मूर्ख भऽ जाय, जटा भस्मास्थि धारिणा जटा जूट धारण करें, हड्डी के माला धारण करें, मुंड माला धारण करें, हाथ में खप्पर लऽ के बौआइत रहे, ई सब श्राप दऽ देलखिन। भृगुजी महाराज ब्राह्मण के नेता छी आ लागि गेलै, श्राप दऽ देलखिन। भोला बाबा सोचलथि जे एकटा हमरा दुआरे एतऽ भयंकर संग्राम भऽ गेलै, जे आइ यदि हम नहि रहितहुँ एतऽ तऽ एहन नहि होइतै, ताहिसँ बढ़िआँ एतऽसँ चलि जेबाक चाही। हम चलि जेबै ने तऽ झगड़ा समाप्त भऽ जेतै। हमरे द्वारे झगड़ा भऽ रहल छै, कियाकि हमर ससुर महाराज के हमरा पर में कनि मोन अखन तमसायल छै, निकलि गेला ओतऽसँ। एहि दुनिया में के आब भोला बाबा के पूजा नहि करतथि? सब तऽ भोला बाबा के पूजा करै छथि, लेकिन के नहि करता? कियाकि भोला बाबा के श्राप लागि गेल छनि, तैं संसार में यज्ञ पूजा पाठ अनुष्ठाने बंद भऽ गेलै, कतौ पूजा नहि। जखन कतौ पूजा नहि भेलै तखन दक्ष प्रजापति सोचलथि हम ही किया नहि कऽ ली कंपटीशन द्वारे, अपमान करे द्वारे महादेव के। देखियौ अहाँके पूजा नहि भऽ रहल है कतौ, हम पूजा कऽ के देखा रहल छी। देखियौ हरिद्वार में आबि यज्ञ ठानि देलखिन, संपूर्ण विश्व में सबके पत्र देलखिन, लेकिन सती और भोला बाबा के पत्र नहीं देलखिन। सती महारानी के जखन पता चललै, कियाकि जे जे देवता सब विमान पर बैस के जाइत रहथिन अबैत रहथिन ऊपर से, तो ऊपर से जे एथिन तऽ कैलाशे हिमालय बाटे आबऽ पड़तनि हरिद्वार, वएह क्षेत्र छी, ओ जे एथिन तऽ वएह बाटे एथिन। ओ जे विमान पर बैस के जे सब जाइत रहे, ओ जे देखलखिन बोहिन सबके जाइत, पूछलखिन विमान याना सप्रेष्ठा निष्कंठी सुवासस। सुंदर सुंदर कपड़ा पहिरने, सुंदर आभूषण पहिरने, गीत गबैत बोहिन सब सब जा रहल छै, धिया पुता के लेने, अपन बर के लेने, अपन परिवार कुटुंब के लेने विमान पर बैस के सती महारानी अपन जे सखी छथिन जया और विजया, ई दूटा सखी छथिन सती के, तो सखी कहलखिन जाओ तो जाके भजियौ तो ई सब हमर बहिन सब कतऽ जा रहल छै। तो जाके भजेलखिन और आबि कऽ कहलखिन हे सती महारानी, अहाँके बहिन अपना नैहर जा रहल छै, अहाँके पिताजी बड़का भारी उत्सव कऽ रहल छथि, यज्ञ कऽ रहल छथि, और ओहि यज्ञ के नाम छियै वाजपेय यज्ञ, बृहस्पति सब यज्ञ, सामान्य यज्ञ नहि रहे। अहाँके मामा मामी, चचा चाची, काका काकी, नाना नानी, बहिन बहिनो सब अहाँके जे छै से ओहि यज्ञमे आबि रहल छथि, सबके पत्र भेटल छै। सती महारानीके भेलनि जे आश्चर्य लागि रहल है, 16 बहिनमे तऽ सबसँ बेसी बाबूजी हमरे मानै छथि, कियाकि सबसँ छोटकी बेटी हमही छियै, छोट संतानके प्रति विशेष ममत्व होइ छै माता पिता। फिर हमरा पत्र एलै किया नहि? ओ लगैए भऽ सकैए काज बेसी हेतै, व्यस्ततामे कहीं बिसरि नहि गेल हेतै, कियाकि आनके तऽ पत्र पठेने हेथिन, हमरा आइ तक जीवनमे कहियो पत्र नहि आयल, हमरा तऽ लै लए सब दिन बाबुए जी एला, तऽ भऽ सकैए बिसरि गेल हेथिन, काज धंधामे मोन लागि गेल, बिसरि गेलखिन। एकर मतलब की हमसब अपने नहि जा सकै छी की? अरे नैहर छी महाराज, नैहरमे काज भऽ रहल छै, बिना बजेनो जेबाक चाही। यद्यपि मित्र प्रभु पितु गुरु गेहा, मित्र के एहिठमा ओनहियो जेबाक चाही। ई नहि जरूरी छै जे जखन ओ फोन करतै, जखन पत्र पठेता, हम विपैतमे पड़ल छी, नहि, बगल से जा रहल छी, मित्रक घर छियनि, कनि जाके कुशल क्षेम पूछि लेबै। पिता के एहिठमा, पिता लगमे जायमे कोनो पत्र संदेश के काज नहि। गुरुजी के घर छियनि, जाके कनि खोज खबर लऽ लेबै। गुरुजी के एहिठमा जायमे सेहो पत्रक काज नहि। भगवानक मंदिर छै, भगवानक घर छै, तऽ भगवान तऽ ककरो मैसेज नहि करै छथिन जे बहुत दिन भऽ गेल तस्मै खुएने रह, आबऽ कनि पातर दहक, ओ तऽ नहि करै छथिन कुलदेवी भगवती। चीनी पर बड़ दिन चलि रहल है, कनि विचार है जे कनि मोतीचूर के लड्डू आनि कतौ। ओ तऽ देखलियै ने मंदिर नहियो किछो है तऽ जाके प्रणाम कऽ लेलहुँ। यद्यपि मित्र प्रभु पितु गुरु गेहा, जाय बिनु बोलहु न संदेहा। ओ तऽ जायमे कोनो संदेह नहि, पहुँच जेबाक चाही। ताहि दुआरे सती महारानी अपन स्वामी भोला बाबा के चरण पकड़ के हुनकर चरण के सेवा करऽ लगलखिन। आ भोला बाबा ध्यानस्थ रहथि, आबि कऽ सुन्दर माला फेरा देलखिन, सुन्दर भोग लगेलथि, धूप दीप इत्यादि कऽ के भोला बाबा के परिक्रमा केलथि, आरती केलथि, खूब घंटी टनटना के जे जल्दी से अपन आँखि खोलथुन, बढ़िया जकाँ सेवा पूजा स्वामी के केलखिन। आन दिन सामान्य पूजा होइत रहे, आइ विशेष पूजा भेलै। विशेष मानदान जाहि दिन बर सबके हवा लागे ताहि दिन सतर्क भऽ जेबाक चाही। फलां दिन तऽ कहने रहियै तिलकोर बनबै तऽ नहि बना देलक, आइ अपने महीने किया बनि रहल छै भाई। देखबै किछु कोनो कोनो दिन के एहन होइ छै जे गृहस्थ सबके घरमे अपने मने देखबै अहाँके तिल तरुआ सब बनऽ लागे, सुन्दर भोजन बनि जाय। आइ मोन भऽ गेल अहाँके बना दी, आ जखने मोन गदगद से प्रेम से पेलै तऽ बस तुरंत कनि चलतियै कनि बाजारक काज चले। ओ ई तिलकोर बाजार वाला छलै, ओ तिलकोर महग भऽ जाइ छै ओहि दिन, दालिपूरी महग भऽ जाइ छै महाराज। खेलाके बाद कतेक हजारक रुपैआ बैंक बैलेंस शॉर्ट भऽ जाइ छै। सती महारानी जे सेवा केलखिन भगवान के, तऽ भोला बाबा कहलखिन देवी जी की बात छियै, आइ बड मानदान भऽ रहल छै। सती महारानी कहलखिन नहीं सरकार, ई हमर धर्म है, हमर ई स्वधर्म है, पत्नी के धर्म छियै स्वामी के सेवा केनाइ, ओहिके लेल दिन तकबे के काज नहि छियै, ओ नित्य प्रतीक छियै, रोज छियै, हर क्षण हर प्रतिपल छियै, ताहि दुआरे हम अहाँके सेवा कऽ रहल छी। भोला बाबा कहलखिन डायरेक्टे कहि दिअ ने काज की है हमरा, एते घुरिया फिरिया के जे टाइम बर्बाद करब, भजन छूटि रहल है, डायरेक्ट कहू अहाँके की कामना है। सती महारानी देखलखिन जे हमर स्वामी अनुकूल छथि, बेसी विलम्ब नहि करबाक चाही, नहि तऽ आँखि ताँखि फेर बंद कऽ देथिन। तऽ सती महारानी कहलखिन प्रजापतेस्ते स्वसुरस्य साम्प्रतम निर्यापितो यज्ञ महोत्सव किल वयं च तत्राभिसराम वामते यद्यर्थितामि विबुधा व्रजन्ति। हे भगवान, हे स्वामी, हे वामदेव, हे महादेव, यदि अहाँ हमरा पर प्रसन्न छी तऽ हमर विनती सुनू। अखने हम सुनलियै जे अहाँके ससुर महाराज यज्ञ कऽ रहल छथि, जेना दोसरके ससुर हो, अहाँके ससुर यज्ञ कऽ रहल छथि। ई बढ़िया भेलै कि हमर पिताजी यज्ञ कऽ रहल छथि? ई बढ़िया भेलै शब्द से हमरा कहू। बातन हाथी पाई आ बातन हाथी पाँव, बाते में सब किछु छै। चलू सरकार भोजन पबै लए, चलू ठूसै लए, बाते में तऽ छै महाराज। बात एके छियै, भोजने करबाक छै। चलू सुतै लए, चलू नमरै लए, बात एके छी। वहाँ पैर हाथ के पसारबाक, चलू कनी पैर हाथ कनी पसारि ले, आ चलू कनी शयन करै लए, शब्दे में सब किछु छै महाराज। साहित्य में साहित्य के जे उत्तम स्थान छै से किया? साहित्य के एतेक सुंदर जे उपमा देल जाइ छै से किया? अगर व्याकरण के दृष्टिकोण से कहल जेतै, सामने में अहाँके दलान के आगू में एकटा सुखायल गाछ ठाढ़ है, सामान्य व्याकरण की हेतै? शुष्क वृक्ष अग्रे तिष्ठति। सुखायल भाषा भेलै ने? होते जखन साहित्य लगायल जेतै तऽ साहित्य के महाराज छंद अलंकार लागि जाइ छै। ओहिमे हेतै ओ तिष्ठति नहि लगतै, बिलसति अग्रे। वृक्ष नहि कहि कऽ ओहिमे तरुबर लगायल जेतै, तरुबर लगायल जेतै। शुष्क नहि कहि कऽ महाराज ओहिमे छंद अलंकार से युक्त कऽ के सामान्यतया ओकरा जे छै से भाषाके प्रयोग हेतै और नीक लगतै महाराज। सुखायल राधे के टटायल नमस्कार। जेहन हो नाम राधे, आ सुखायल राधे के टटायल नमस्कार, ई केहन नमस्कार हेतै से? ई नमस्कार भेलै बढ़िया? नमस्कार तऽ एहन हेबाक चाही, हैं? कहत की मंच सबर में समस्त जीवित व्यक्ति के हमर प्रणाम। जिनता व्यक्ति सब गोर लगै छै, ओ तऽ मरल के बैसल छै से हमरा के। शब्दे में सब किछु छै महाराज। वाण्यकाशम अलंकरोति सततम बाघभूषणम भूषणम क्षीयन्ते खलु भूषणानि सततम या संस्कृता धार्यते। वाणी रूपी आभूषण सदैव रहि जाइ छै। संसार के जतेक गहना रहै छै सब नष्ट भऽ जाइ छै महाराज, लेकिन यदि वाणी में मिठास छै, मधुरता छै, मधुरिमा छै, सौंदर्य छै, ललित लावण्य से युक्त छै, ओहि वाणी के, ओहि भाषा के लोग जन जन के कंठ बनि जाइ छै। विद्यापति जी के उपमा देल गेलनि अभिनव जयदेव। अभिनव जयदेव किया कहल गेलनि? कियाकि हुनकर जे काव्य छनि, हुनकर जे कविता छनि, हुनकर जे गीत छनि, ओकर जे अलंकार छै, ओकर जे छटा सौंदर्य छै, ओ जन जन कंठ प्रियहार भए गेल महाराज, बनि गेल। और आइयो मैथिलीमे गीत सब बनै छै, देखबै बहुत रास गीत सब बजैत रहै छै। भोरे भोर 4 बजे भोर में उठू, कपार फुटले रहै छै, एहने गीत सब बजतै। जरल छौ कपार। भोरे भोर उठलहुँ प्रभात काल में, प्रभात के समय में जतऽ वेदक ध्वनि सुनल जाइ छलै महाराज, शास्त्रीय संगीत सुनल जाइ छलै, जतऽ राग भैरवी, राग भैरव जतऽ सुनल जाइ छलै, पराती, पराती जे होइ छै, पराती के भाषा अलग होइ छै ने। समदाउन के देखियौ तऽ कतेक सुन्दर भाषा छै। केओ बेटी जा रहल है तऽ सबक आँखि से नोर खसा देतै। बच्चा के जन्म भेलै, उपनयन भेलै, मुड़न भेलै तऽ सोहर गायल जेतै। सबक भाषा अलग छै ने, सबक राग अलग छै ने। हमरो संगे देखियौ 7टा राग चलि रहल छै, सा रे ग म प ध नी, 7 गोटे छै, 7टा स्वर छै, सातो देखियौ दिग्गज सब बैसल छै, सबके अपन अपन गुण संस्कार छै। वाणीके गुण हेबाक चाही, भाषाके गुण हेबाक चाही। एहन भाषा नहि कहबाक चाही जे लोकके पता चलि जाओ जे हमरा की कहि रहल है। हनुमान जी महाराज जाइत रहथिन लंका, रास्तामे भेट गेलखिन सुरसा। सुरसा एलखिन परीक्षा लै लए, कहलखिन आज स्वर्ण मही दिन आहारा। हनुमान जी बुझि गेलखिन ई असली लोक नहि छिया। देवता ककरो मांस नहि देथिन खाइके लेल। देवता यदि कृपा करथिन ककरो बढ़मे तो मनुख देथिन खाय लए। सुरसा की कहै छथिन, आइ हमरा आइ हमरा देवता हमरा पर कृपा कऽ के आज सुरण मही दिन आहारा। की आहार? अहाँके मारि कऽ खायब। हनुमान जी कहलखिन और खाय लए नहि किछु भेटल अहाँके, हमरे मारि कऽ खेबै अहाँ? हमरा अहाँके देह बड्ड नीक लागि गेल। ओनाहियो लोक बानर के नहि खाइए मारि कऽ। हाँ, वाल्मीकि रामायण में देलखिन हँ, बानर के मांस अभक्ष छै, पंच पंच नखा इत्यादि देलखिन वाल्मीकि रामायण में। राम जखन मारलखिन बाली के तऽ कहलखिन हमरा किया मारलहुँ, हम शिकार करै योग्य नहि छी, बानर के शिकार नहि कयल जाइ छै, शिकार बानर के नहि होइ छै। तऽ हनुमान जी बुझि गेलखिन जे ई असली स्त्री नहि छै, ई नकली रूप छनि हिनकर, आ ओ नाग माता रहथिन, तऽ भाषे से पता चलि गेलनि हँ। ताहि दुआरे भाषा केहन बजबाक चाही ओकर विचार देलखिन। कहै छथिन प्रजापतेस्ते स्वसुरस्य साम्प्रतम। ससुर सासुर एहि दुआरे कहलखिन जे ससुर सासुर के नाम सुनैत देरी तऽ लोक कहै छै आब तऽ तहन तऽ दोसर डेग सीधे सासुरे मे दिए, गप रस्ते मे कऽ ले, चलू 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 बंद करू आब, बुझि गेलियै, चलू सासुर। सासुर एकटा आनंद अलग छै महाराज। महादेव कहलखिन देखियौ हम बात बुझि गेलहुँ अहाँके, अहाँके पिताजी यज्ञ कऽ रहल छथि, नीक बात, लेकिन ओ हमरासँ दुश्मनी करै छथि। अहाँ जे हमरा एलहुँ हँ कहै लए, हमरा श्राप दऽ देलथि, श्राप दऽ कऽ अपन बेटीके घर उजाड़लथि, ई घर बसेलथि से हमरा कहू। लोक चाहैए बेटीके घर बसै, यदि जमायके लोक खून करवा देतै तऽ बेटीके घर बसतै कि उजड़तै? ताहि दुआरे हम कहब अहाँ नहि जाउ, अहाँ जायब तऽ हमरा कारण अहूँके अपमान हैत, कियाकि आब जखन अहाँ जेबै ने तऽ ई नहि बुझथिन हमर बेटी आयल है, महादेवक कनिया एलखिन है, ई भाव भऽ जाइ छै विवाह भेलाके बाद। और यदि जमायसँ दुश्मनी तऽ बेटियोसँ दुश्मनी, एहन बात भऽ जाइ छै। ताहि दुआरे अहाँ नहि जाउ, कियाकि अहाँ अगर जायब अहाँके अपमान हैत, और अपमान जखन अपना व्यक्तिसँ प्राप्त होइ छै तऽ व्यक्तिके दारुण मृत्युके समान कष्ट होइ छै। रामचरित मानस में देलखिन यद्यपि यद्यपि मित्र प्रभु पितु गुरु गेहा जायो बिनु बोलहु न संदेहा। सती महारानी कहलखिन पिता के एहिठमा जायमे तऽ कोनो संदेह नहि, हमरा जाय दिअ, अहूँ चलू। कहलखिन कोनो बात नहि, पिता के एहिठमा जायमे कोनो नियम कानून नहि छै, लेकिन सासुर जायमे जरूर नियम कानून छै। अगर सासुर से आमंत्रण पत्र नहीं भेटे तो नहीं जवाब चाहिए। लेकिन सती महारानी नहीं मानलखिन, विदा भऽ पिता भवन जब गई भवानी, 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 दक्ष त्रास काहुन सनमानी, दक्ष त्रास काहुन सनमानी, सादर भले ही मिली एक माता, सादर भले मिली एक माता, अग्नि मिली बहुत मुस्काता, अग्नि मिली बहुत मुस्काता, यद्यपि जग दारुण दुख नाना, सबते कठिन जाति अभिमाना, सबते कठिन जाति अभिमाना, सबते कठिन जाति अभिमाना, सबते कठिन जाति अभिमाना। सती महारानी बात के काटि देलखिन, स्वामीक अवज्ञा कऽ के नैहर गेलथि। जखन पहुँचला तऽ कियो स्वागत नहि केलखिन, कियो पानि तानि लऽ के एना तेना नहि केलखिन, कियो अबियो अबियो बड स्वागत है, कियो स्वागत नहि केलकनि, कियो कुर्सी नहि देलकनि, कि नहि बैसै लए देलकनि, नहि हाल चाल पुछलकनि, कियाकि सब महादेव से दुश्मनी कऽ रहल छथिन। दक्ष प्रजापति गैर पढ़ैत रहथिन, कहलखिन देखियौ जेहने ओ तेहने इहो भऽ गेल। स्वाभाविक छै जकरा संगे लोक रहैए तेहने आचरण व्यक्तिके जीवनमे आबि जाइ छै, ओहो निर्लज इहो निर्लज भऽ गेल। एहि तरह संबोधन केलखिन। सती महारानीके बहुत कष्ट भेलै। बहिन सब देखलखिन तऽ बहिन सब खूब मजाक उड़ेलखिन। भगनी मिली बहुत मुस्काता, देखियौ हमरा सब लग विमान एलै और ई एलै बसहा पर बैस कऽ बिना कार्ड के, अतेमे देखबै लेलखिन, देखी बाबूजी कते सुंदर कार्ड पठेलखिन हमरा। जखन अपना में कलह होइ छै तऽ पड़ोसी हवा देबऽ लगै छै, आगि में पंखा उगऽ लगै छै। तऽ बहिन सब और खोजबऽ लगलखिन, कष्ट तऽ रहबे करनि, ओ कष्ट के और बढ़बऽ लगलखिन। लेकिन दुनिया में एकटा तत्व एहन बनलै महाराज जी, जे तत्व एहन सुंदर तत्व जगत में दोसर नहीं। ओहि तत्व के नाम छियै माँ। माँ एहन भगवान संबंध जगत में नहीं बनेलखिन। जखन प्रसूति महारानी के पता चललनि जे हमर सती सनक बेटी, सती बेटी आयल, तो सब पर कानून लागू रहे दक्ष प्रजापति के, जे अगर कियो कैलाश से आयल कोनो भी व्यक्ति के टोकलक, आदर केलक, तऽ फांसी पर चढ़ा देबै ओकरा, देश निकाला दऽ देबै ओकरा, घोर राजद्रोह के दंड ओकरा देबै। लेकिन एतेक पैघ दंड घोषणा रहे, लेकिन प्रसूति महारानी दौड़ गेलखिन बेटी के स्वागत करे के लिए। हमर बेटी एतेक दूर से आयल, माय के हृदय के टुकड़ा होइ छै बेटी, पिता के आत्मा होइ छै संतान। आत्मा वै जायते इति आत्मजः या आत्मजा। पुलिंग में आत्मज शब्द हेतै, स्त्रीलिंग में आत्मजा हेतै। आत्मज मने की होइ छै? जकर उत्पत्ति आत्मा से हो, आत्मे के एकटा कण जे झड़ि जाइ छै, पुरुष के ब्लड के माध्यम से स्त्री के कोख में प्रवेश करै छै महाराज। आत्मा के कण होइ छै। गरुड़ पुराण में लिखल छै आत्मा कते टा के, अणोरणीयाण महतो महीयान, उपनिषद। अणु से अणु मने सूक्ष्म से सूक्ष्म होइ छै महाराज, बालू के कण जकाँ। बालू के कण बुझै छियै ने, बहुत महीन, महतो महीयान, और बड़ा से बड़ा, विशाल से विशाल छै। यदि बड़का भारी तारा गाछ छै ओकरो में आत्मा छै, बड़का हाथी छै तकरो में आत्मा छै, आ कनिए टा के मच्छर छै ओहो में आत्मा छै। मच्छर तऽ छोड़ि दियौ, ओहो से छोटकी चलू। घर में सब्जी काटि के राखि देबै, एक दू दिन अगर उघार रहि गेल तऽ छोटकी छोटकी कीड़ा आबि कऽ बैस जाइ छै, कनिए कनिए टा के। मिठाई छोड़ि देलियै उघारे, छोटकी छोटकी कीड़ा आबि जायत, कनिए कनिए टाका। ओ बड़ जिद्दी बदमाश जाइत नहि रहै छै, ओकरा लेल कोनो दवाइ नहि बनलै अहाँके। ओकर दवाइ की छै? साफ सफाइ राखू घरमे। ओहि छोटकी जे कीड़ा रहै छै ओहोमे तऽ आत्मा हेतै ने यौ। यदि आत्मा छै तै ने उड़ि रहल छै ओ। तो सोचियो आत्मा केना एडजस्ट करै छै अपना आपके। आत्मा से जंतोर निहितो गुहायाम, हृदय रूपी गुफा में जाकर निवास करे आत्मा। तमक्रतु पश्यति वीत शोको। ओहि आत्मा के के देखै छथिन? तऽ जे जीवन में कहियो शोक नहि करै छथि, लोभ नहि करै छथि, काम नहि करै छथि। काम मने काज नहि, काम मने काम वासना, गलत चीज। ओहने व्यक्ति अपन हृदयस्थ आत्मा के दर्शन करैया। और जकरा आत्मा के दर्शन भऽ गेलै, एतऽ छै आत्मा लेकिन नहि देख रहल छियै, तऽ जकरा आत्मा देखा जेतै ओकरा परमात्मो के दर्शन भऽ जेतै। पहिले आत्मे के देखऽ पड़ै छै तखन परमात्मा के दर्शन हेतै। ई क्रम छै। आत्मा एतेक सूक्ष्म छै महाराज। माँ एहन माए टा छथिन महाराज। माँ जे देखलखिन जे हमर बेटी आयल है, जे हमर आत्मा के टुकड़ा है, तो मैं दौड़ गेलखिन। और एतेक रास राजद्रोह के दंड के परवाह केने बिना हृदय से लगा के काना लगलखिन। हमर पति के केहन दुर्भाग्य छनि कि सोन सनक बेटी के ठुकरा के, सोन सनक जमाय के ठुकरा के और अभिमान क के अपन जीवन के नष्ट कर रहल छै। विनाश काले विपरीत बुद्धि। माई के दूधबा जैसन दुनिया में मिठाई न मिली, सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई न मिली। सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई, सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना मिली। सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना मिली। माई के कोशिशियां, छुपा के सब आपन अरमान। हर कैली कोशिशियां, छुपा के सब आपन अरमान। अपना गोदी में नुकैली माई, सबटा दर्द छुपैली। अपना गोदी में माई सबका दर्द छुपैली। माई के कोरा जैसन दुनिया में रजाई ना मिली। माई के कोरा जैसन दुनिया में रजाई ना मिली। सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना मिली। सब कुछ मिल जाई पर में माई ना मिली। सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना मिली। माई के बुधवा जैसन दुनिया में मिठाई ना मिली। माई के बुधवा जैसन दुनिया में सब कुछ मिल जाई। सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना दुनिया में माई ना दुनिया में माई। कथम सुताया पितृगेह कौतुकम निशम्य देह सुरवर्यने गते। हृदय से लगा के काना लगलखिन है। सती महारानी कहलखिन, माँ कोनो बात नहीं, शायद हमर जीवन में दुर्भाग्य लिखल है और एहिसँ पैघ दुर्भाग्य की जगत गुरु हमर पति हमरा उपदेश केलथि, लेकिन हमर हुनकर बात हमरा हृदय में प्रवेश नहीं केलक। जे हमर जीवन में पाप कयल रहे, ताहि दुआरे जिनकर उपदेश पूरा दुनिया मानै छनि, हुनकर उपदेश हम ग्रहण नहीं केलहुँ, हुनकर बात के काटि के एलहुँ, तऽ हमर तऽ अपमान तहन तऽ हेबाके चाही ने। बस कष्ट एहि बात के अइ जे हुनकर अपमान कऽ के जे हम एलहुँ, आब तऽ हम कतहु के नहि रहलहुँ। आब यदि हम वापस जायब तऽ हमर स्वामी कहतथि, आओ दक्ष कुमारी, नैहरमे की सब भेटल देखाउ कनी, की सब स्वागत भेल, बाबूजी की देलथि, माँ की देलथि, नाना नानी की देलथि। नैहर लोक जाइ छै, नैहरसँ किछु ने किछु प्राप्त होइ छै लोकके। हमरा सदैव एहि पापी पिताके हमर नाम हमरा याद आबि जायत, कियाकि हमर नाम दक्ष कुमारी छी और हिनकर नाम दक्ष छियै। हमर नाम दाक्षायणी छी और हिनकर नाम दक्ष छियनि। गोत्रम त्वदीयम भगवान वृषध्वजो, हिनका से गोत्र हमर चलैए, हिनका से शरीर हमरा प्राप्त है। आइ हम शरीर राखे के मोन नहीं भऽ रहल है। आब हम कोन मुँह लऽ कऽ वापस जायब? तो सोचै छथि, अंत जाइत जाइत कनि एक बार पिताजी के कनि उपदेश कऽ दिए। और पिताजी से कहै छथिन, हे पिताजी, अहाँके बुद्धि एते भ्रष्ट भऽ गेल राज सत्ता प्राप्त कऽ के, एकटा कुर्सी अहाँके प्रजापति के अध्यक्ष के भेट गेल तऽ अहाँ जगत के गुरु महादेव के बिसरि गेलियै। महादेव के की हुनकर प्रभाव और की हुनकर महिमा छनि से अहाँ बिसरि गेलियै। अगर महादेव नहीं रहिते तऽ ई देवता सब एकोटा जीवित नहीं रहिते। हमरा लगमे आयल रहथि जे अहाँके बेटा सब आयल छथि और कहै छथि हमरा जहर पीबै के लेल। जखन समुद्र मंथन होइत रहे, ओहि कला में भोला बाबा के विवाह सतीये से रहनि, ओहि कला में पार्वती जी नहीं रहथिन। महादेव से गेलखिन और कहलखिन, सरकार, यदि अहाँ जहर नहीं पीबै तऽ दुनिया नष्ट भऽ जेतै। तो भोला बाबा कहलखिन, इस शरीर पर हमरे टा अधिकार नहीं है, इस शरीर पर हमर पत्नी के सेहो अधिकार छनि, अर्धांगिनी छथिन। आ जीवन के कोनो भी फैसला करबै तऽ एक बेर पत्नी से अहाँके परामर्श लेबऽ पड़त, कियाकि अर्धांगिनी छियै। हुनकर महत्व छनि, हुनकर धर्म छनि। अहाँ अपना मोने नहि कऽ सकै छियै। जाबे अहाँके पार्लियामेंटमे समर्थन नहि भेटत ताबे अहाँ कानून नहि बदलि सकै छी। अहाँ समर्थन चाही कि नहि चाही महाराज? गेलखिन सती लगमे, जे देवता सब आयल छै, तऽ सती महारानी कानऽ लगलखिन जे हमर बेटाके कष्ट है और अहाँ हमरा पूछे लेलहुँ जे हम जहर पीबी कि नहि पीबी। हमर बेटे नहि जहन रहत तहन हम ई दुनिया लऽ कऽ की करब? मने हमर देवते नहि रहता तखन हम परिवारे लऽ कऽ की करब? जाओ, जाके जहर पीबू, अपना स्वामी से कहलखिन। और महादेव सती के कहला पर गेलखिन जहर पीबै लए। आए ओ सती महारानी के कष्ट होइ छनि जे हमर स्वामी नहि रहिते तऽ एकोटा देवता जीवित नहि रहिते, और हमर स्वामी के एहन घोर अपमान जे कतौ जगह नहि हुनकर। जे स्वयं शिव वेद के स्वरूप छियै, यज्ञ स्वरूप छियै, वेद शिव शिवो वेद, वेदा वेद ध्यायी सदा शिव, वेद पाठी सदा शिव, शिवम करोति कल्याणम। शिव के बिना कल्याण नहीं भ सके। हे पिताजी, यहाँ के कल्याण निश्चित नहीं है। यद द्व्यक्षरम नाम गिरितम नृणाम सकृत प्रसंगात अघमा सुहंति यत। दू अक्षर के भोला बाबा के नाम छनि शिव। शिव दू अक्षर, और शिव के अर्थ होइ छै कल्याण। जे भूलो चूक से जकरा मुंह से निकलि जाइ छै शिव, प्रेम से नहीं, अनजान अवस्था में निकलि जाइ छै। कहीं नौकर के नाम शिव हो, शिवजी इमर सुन, यदि कोनो मित्र के नाम शंकर होय, ककरो नाम शंभु होय, महादेव होय, तऽ कहलखिन अगर भूलो चूक से व्यक्ति, वो तऽ ई नहीं बुझि के कहै छै महादेव भगवानक नाम छनि, ताहि दुआरे बस के कहते है शंकर भाई मरसुन नहीं, शंकर कहते, शंकर बा कहे। कहलखिन महाराज, नाम लैत देरी जन्म जन्मांतर के ओकर पाप भस्मीभूत भऽ जाइ छै। एक बेर कहला पर, बेसी बेर नहि, एक बेर। यदि एक बेर केओ कहते यद द्व्यक्षरम नाम गिरितम नृणाम सकृत, सकृत मने एक बार, यदि एक बार भी मुख से अनजान अवस्था में भी शिव नाम का उच्चारण हो जाए तो जन्म जन्मांतर के सारे पाप ताप भस्मीभूत हो जाते। एहन महादेव से दुश्मनी करै छी अहाँ? हे पिताजी, अहाँके सब गोटे के दंड भोग करऽ पड़त, कियाकि हरिहर निंदा सुनै जे काना हो ही पाप गोघात समान। संत शंभु श्रीपति अपवादा कहीं जहां तह असी मर्यादा। भोला बाबा के लोग गैर पढ़ै छै, लेकिन मर्यादा में कखन? ब्याहक बेर में। विवाहक जे गीत छै ताहिमे गैर तऽ पढ़ल जाइ छै। अहाँ एहन छी, अहाँ एहन छी, अहाँ एहन छी, अहाँ की है, हम तऽ कहै छियै। भोला बाबा के बड़ मन खुश होइ छै। हमरा से जै संबंध छै कुटमैती तैं कहि रहल है। एकर मतलब कि श्रीलंका वाला सो लोग कहते हैं, अमेरिका वाला सो आबि कऽ गैर पढ़तनि की नहि? ई अधिकार केवल मिथिला के वासी के छै, ई सबके अधिकार नहि छै। राम जी के गैर पढ़े के लाइसेंस केवल मिथिले टा के लोक के भेटल छै, सब नहि पढ़ि सकैए। अहाँके संबंध की है जे अहाँ गैर पढ़बै? हम सब हुनकर सार छियनि तैं गैर पढ़ै छियै। हम सब सार सरोज छियनि तैं गैर पढ़ै छी। राम जी के अयोध्या में थोड़े गैर पढ़ल जेतै, पढ़ल जेतै नहीं? कहू हमरा, बता दे बबुआ, लोग बात देत काहे गारी? अयोध्या में तो नहीं कहल जेतै हैं? अयोध्या के तो अलग छी महाराज। हमर अहाँके परंपरा है, हमरा अहाँके अधिकार है। तऽ महादेव के लोग गारि पढ़ै छथिन, साधु संत के सेहो गारि पढ़ल जाइ छनि। कखन? यदि कहीं मिथिला वाला महात्मा के अयोध्या वाला महात्मा भेट गेलनि तऽ गरिया के अगंड कऽ दै छथिन। किया? तऽ समेत समेत भेट गेलहुँ। हमसब जानकी जी के पक्षधर छी और अहाँ राम जी के छी। खूब अपन प्रेम में संत शंभु श्रीपति, हम भगवान के सेहो गैर पढ़ल जाइ छै। बियाहे काल में गैर पढ़ल जाइ छै, हरदम नहीं गैर पढ़ल जाइ छै। आब अहाँ यदि सब दिन भगवान के जबन पूजा करेला, ओहि काल में अहाँ गीत गबे राम लखन सन सुंदर बर के झुन पढ़ी और क्यों गाड़ी है, की हेतै छजतै से हमरा कहू? पढ़ाती ओ काल में वएह गाबि देबै, नहीं छजतै। ओ तऽ विवाहे काल में हेतै। हे पिताजी, अहाँके विनाश निश्चित है, लेकिन हमरो अहाँके मुखारबिंद से भोला बाबा के निंदा सुनऽ पड़ल, ताहि दुआरे तुरंत हस कही जोग अगिन तन जा। सकल मख हाहाकारा। बर मागा। भरत हर संग बर मागा। जन्म जन्म पद शिव अनुरागा। जन्म पद शिव अनुरागा। जन्म जन्म शिव पद अनुरागा। जन्म जन्म शिव पद अनुरागा। नहीं कारण हिम गिर गृह जाय। नहीं कारण हिमगिरि गाय। जन्मी पार्वती तन पाई। जन्मी पार्वती तन पाए। जन्म कोटि लगी रगड़ हमारी। जन्म कोटि लगी रगड़ हमारी। पढ़ो शंभु न तरहु कुमारी। पढ़ो शंभु न तरहु। अस कहि जोग आगिन तन जारा। अस कहि जोग अगिन तन भयउ सकल मध्य हाहाकारा। भयो सकल सभा के बीच में सती महारानी योगाग्नि के प्रकट कऽ के महादेव के ध्यान करैत और भगवान नारायण से क्षमा प्रार्थी होइत, हे भगवान, यदि हम मन वचन कर्म से एकमात्र स्वामी के अलावा ककरो ध्यान केने नहि होय तो पुनः पति रूप हमरा ओ प्राप्त होयत, हुनकर सेवा करे हम आबी। योगाग्नि प्रकट कऽ के शरीर के दग्ध कऽ देलक। हाहाकार मचि गेलै महाराज। भयउ सकल मख हाहाकारा। महादेव के जे गण सब आयल रहथिन पाछू पाछू मलिकन के रक्षा करे के लेल, सती महारानी के रक्षा करे ले, ओ सब जे युद्ध करे ले तैयार भेलखिन तो भृगु जी महाराज देवता के प्रकट कऽ के मरबाक, मारि पीट करबाक, अंग भंग करबाक विदा कऽ देलखिन। देवर्षि नारद बाबा पहुंच गेला कैलाश पर्वत पर में। भवो भवान्या निधनम प्रजापते रसद कृताया अवगम्य नारदा। देवर्षि नारद जी जाकर भोला बाबा के सूचना दिलखिन, सरकार अहाँके भक्त सबके बहुत कष्ट देल गेल, अहाँके निंदा भेल है, सती महारानी नहीं रहली, शरीर के त्याग कऽ लेली। ई सुनिद्री महादेव के बड़ा क्रोध हलनि, माथा से जटा के तोड़ के धरती पर पटक देलखिन। तो जटा दू खंड में विभक्त भेलै, वीरभद्र भगवान एक भाग से और एक भाग से भगवती चंडी प्रकट भेलखिन। संग में अरबों खरबों सेना लेने वीरभद्र प्रकट भेलखिन। सरकार किम करोमी, आदेश करू हम की करी? कहलखिन दक्षम सयज्ञम जहि मद भट्टाना। दक्ष प्रजापति के समूल विनाश भ जाए, ओकर कियो नहीं बचे, और जे सब ओहि यज्ञ में अनुमोदन केलकै सबके अंग भंग केने आबि जाओ। वीरभद्र भगवान जे रथ पर बैस के गेला ओहि रथ में 1 लाख चक्का रहे, एहन भयंकर रथ रहे महाराज। 10,000 सिंह ओहि रथ के घींचैत रहे। ओहि पर बैस के हरिद्वार कनखल पर आक्रमण कऽ के पूरा जतेक महाराज मंडप रहे तकरा उजाड़ि देलखिन। जे जे देवता सब सामने में एलखिन हुनकर अंग भंग कऽ देलखिन। भृगु जी महाराज के दाढ़ी उखाड़ि लेलखिन। भृगुम बबंध मणिमान और पूषा देवता के दांत बतीसी एके मुका में झाड़ि देलखिन। भग देवता के आँखि फोड़ि देलखिन। एवं क्रमे सब खेल। और जखन दक्ष प्रजापति के बारी एलनि तो झोटा पकड़ने, केश पकड़ने, अग्नि कुंड लग में आनि के पकड़ के घुमाबऽ लगलखिन ओकर माथा के घुमा के मचैर के अंग भंग कऽ के माने सर धर अलग कऽ के और मुंड लऽ के अग्नि कुंड में ओम नमः शिवाय स्वाहा। जतऽ भोला बाबा के भाग नहि ततऽ जजमान के मुंडे अग्नि कुंड में जाइ छै। तैं भोला बाबा के पूजा कंपलसरी छै। बिना महादेव के एहि जगत में कल्याण जीव के नहीं भऽ सकैए। बिनु छल विश्वनाथ पद नेहू, राम भगत कर लक्षण एहू। केना बुझबै अहाँ वैष्णव छी? केना बुझबै अहाँ सीताराम जी के भक्त छी? केना बुझबै अहाँ राधा रानी के भक्त छी? यदि अहाँके हृदय में हनुमान जी के प्रति, भोला बाबा के प्रति अगाध प्रेम है तखने अहाँ भक्त भऽ सकै छी। यदि भोला बाबा से प्रेम नहीं तऽ अहाँ किनको भक्त नहीं भऽ सकै छी। कियाकि भगत के लाइसेंस बटै छथिन भोले बाबा। हुनकर बिना लाइसेंस का नहीं कथा सुने के अधिकारी, नहीं कीर्तन करे के अधिकारी, नहीं मंदिर जाए के अधिकारी, नहि सनातन धर्म प्रवेश करैके अधिकारी भऽ सकै छी, कियाकि ई सब लाइसेंस हुनके देल गेल छै। भोला बाबा कृपा करै छथिन। भगवान कहै छथिन ने, शिवद्रोही मम भगत कहावा, सोनर सपने हूँ मोहि न पावा। हमर भक्त छै, भोला बाबा के द्रोही छिया, दुश्मन छिया, व्यक्ति सपनो में हमरा प्राप्त नहीं कऽ सके। अब भोला बाबा की कहै छथिन, जे हमर भक्त है, भगवान के द्रोही है, तो हमरा सपनों में नहीं सोहाय। ताहि दुआरे भगवान से दुश्मनी होय के कारण रावण के विनाश भऽ गेलै। महादेव के परम भक्त रहे तो, लेकिन भगवान के भक्ति हुनका जीवन में नहीं रहे, तैं हुनकर कल्याण नहीं भेलै। हरि और हर जे छथिन, ई हिनका में दुनू गोटे में अन्योन्याश्रय संबंध छै। को बड़ छोट कहत अपराधु, के छोट छै और के पैघ छै, ई कहना अपराध, दुनू एके छिया, दुनू में अंतर नहीं छै। महादेव और भगवान में कोनो अंतर नहीं छै। सेवक स्वामी सखा सिय पिय के, रामायण में लिखल छै, ओ सेवक बनि कऽ हनुमान जी जरूर बनि गेला, लेकिन ओ स्वामी बनि कऽ रामेश्वरम सेहो स्वामी छथिन। सेवक स्वामी सखा सेहो बनि जाइ छथिन, ओ मित्र बनि कऽ आबि गेलखिन, भगवान के हृदय से लगेलखिन हेँ, लेकिन हुनकर तीन टा संबंध भगवान के संगे छनि। ओ सेवक सेहो छथिन, मित्र सेहो छथिन और स्वामी सेहो छथिन। महाराज, आब तऽ सब देवता सब व्याकुल भऽ कऽ ब्रह्मा जी के शरण में गेलखिन। अत देवगणा सर्वे रुद्रानी के पराजिता, अंग भंग भेला पर में अंग प्रत्यंग जे हुनकर नष्ट भऽ गेलनि, छिन्न भिन्न भऽ गेलनि, तऽ सब गोटे डरैत डरैत ब्रह्मा जी लगमे पहुँचला, सबटा बात कहलखिन। ब्रह्मा जी कहलखिन, जखन अहाँ बुझलियै जे ओहि सभामे ब्रह्मा विष्णु महेशके आदर नहि छनि, तऽ जाहि पूजा पाठमे, जाहि पद्धतिमे, जाहि अनुष्ठानमे एहि तीनू गोटेके आदर नहि, महाकाली महालक्ष्मी महासरस्वतीके आदर नहि, दुर्गा लक्ष्मी सरस्वती जानकी जी राधा रानी के आदर नहीं, वो धर्म धर्म नहीं है, वो धर्म नहीं। सनातन धर्म ककरा कहबे? मूलम ही विष्णु देवानाम यत्र धर्म सनातन। सनातन धर्म के अंतर्गत ई सब अबै छथिन और हिनकर आदरे नहीं हुए, हिनकर पूजे नहीं हुए, तो धर्म नहीं छी, पाखंड छी। तो पाखंड भेल और पाखंड नरक में व्यक्ति के जाय पड़ै छै। तो जखन देखलिए ब्रह्मा जी के कुर्सी नहीं रहन, महादेव के कुर्सी नहीं रहन और नारायण के स्वागत नहीं रहन, तो हम सब की करे ले गेल रही? जूस पीवे ले गेल रही तो सबटा जूस निकल गेल। अब तो मोन हरियर होइत हैत। तो सरकार एहि बेर जान बचाओ, आगू से ध्यान रखबे। कहलखिन चलू, जे अहाँके हाथ पैर तोड़लथि वएह अहाँके हाथ पैर जोड़तथि, कियाकि हुनका तोड़ैयो अबै छनि और हुनका जोड़ैयो अबै छनि। मल्टी टैलेंटेड ओ डॉक्टर छथिन, ओ सब किछु कऽ सकै छथिन, सर्जन छथिन, ओ सब किछुके हुनका डिग्री प्राप्त छै। तऽ सब गोटे भोला बाबाके शरणमे बड़ा प्रेम भाव से महाराज एलखिन आ भोला बाबा के मनाबऽ लगलखिन। भोले शंकर दयालु से बढ़कर, भोले शंकर दयालु से बढ़कर दूसरा कोई दानी नहीं है, नहीं है दूसरा कोई दानी नहीं है, दूसरा कोई दानी नहीं है। चरणों में आया तुम्हारे, जो भी चरणों में आया तुम्हारे, उसके जीवन में हानि नहीं है, उसके जीवन में हानि नहीं है। भोले शंकर दयालु से समस्त देवता सब भगवान के शरण में एलखिन हेँ, बड़ा दिव्य स्तुति है। ब्रह्मा जी कहै छथिन, जाने त्वामीशम विश्वस्य जगतो योनि बीजयो। एहि जगत के योनि बीज अहीं छी। जगत के निर्माण करे वाला शिव और शक्ति, शिवा, शिव और शिवा दुनू छी। अहाँके बारम्बार प्रणाम है। अहाँ सबक मूल छी, संपूर्ण जग के पूर्ण करे वाला छी। ताहि दुआरे अहाँ यज्ञ मंडप पर जाके दक्ष प्रजापति के गर्दन जोड़ि दियौन, हुनका जीवित कऽ दियौन। भोला बाबा कहलखिन, हम जो ओतऽ जायब से जखन हमरा किछु भेटबे नहि करत तऽ मंगनीमे जायब किया हम? कोन जरूरी छै जायके? जखन हमर पूजे पाठ नहि तऽ जग पर किया जायब हम? तऽ भोला बाबा कहलखिन, ए ब्रह्मा जी, एष ते रुद्र भागोस्तु यदुच्छिष्टोध्वरस्य मे यज्ञस्ते रुद्र भागेन कल्पता मध्य यज्ञहन। आइ हम अहाँके वचन दै छी जे यज्ञ के जे अंतिम भाग हेतै से अहाँके भेटत। 75% में संसार के 3.5 करोड़ देवता सब छै और 25% भाग भोला बाबा कसगरे भेटै छै। यज्ञ के अंतिम भाग, संपूर्ण भाग हुनके। हाँ, भगवानक पूजा में देखैत हेबै, सत्यनारायण काका के पूजा होइ छै, ओहि पूजा में देखैत हेबै अहाँ, खोटि खोटि के सब देवता के फूल भेटै छै। एकटा के बेलपत्र लिअ सब गोटे, ओहो नहि भेटत तऽ नहि भेटत। लेकिन जखन भोला बाबा के नंबर एतै, पूरा झाँपि के बढ़िया जगह कर करा के दियौ। जतेक बेलपत्र बचि गेल सबटा दऽ दियौन हुनका अगर से, कियाकि हुनका वरदान, कियाकि यदि भोला बाबा प्रसन्न नहीं भला तो यज्ञ अहाँके पूर्ण नहीं है। यज्ञ के रक्षा वह करै छथिन। तो भोला बाबा कहलखिन, देखियौ की सब भेलै से हमरा ध्यान नहीं है। नागम प्रजेश बालानाम वर्णेनानुचिंतय। की सब भेलै से हम नहीं, हमरा ध्यान नहीं है। जे पिछुलका बात रहै छै तकरा मोन नहीं पाड़ै छियै। ब्रह्मा जी कहलखिन, अहाँ मोन नहीं पारबै ताहिसँ कि दक्ष प्रजापति जीवित भऽ जेथिन? आग पीठ पाछू बहुत बात भऽ गेलै सरकार। दक्ष प्रजापति के जीवित करियौ। दक्ष प्रजापति के जाके छागर के मुड़ी जोड़ल गेलनि। छागर के जे आवाज होइ छै, मैं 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 कऽ के अपन जते तक मैमिया के भेलनि से अपन भोला बाबा के स्तुति केलखिन। भोला बाबा के अलावा कियो नहि बुझलकै जे ससुर की कहलखिन। ओतेक देवता सब रहथिन, व्याकरणी सब, वैयाकरणी सब, वैदिक सब। कियाकि बकरी की बजतै से हमरा कहू? जे बजतै से मेमियाइए के बजतै, बत्तू के जे आवाज होइ छै। लेकिन भोला बाबा के बड़ा हंसी लगलनि। भोला बाबा कहलखिन, आइ से हमर पूजा के नियम भऽ गेल। अंत में जहिना ससुर महाराज हमर स्तुति केलनि तहिना सबके करऽ पड़तै। नियम बनि गेलै। बम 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 बम। लास्ट में तो भोला बाबा जहन जीवित केलखिन तऽ दक्ष प्रजापति कहै छथिन, भूयान अनुग्रह अहो भवता कृतो मे दंडस्त्वया मयि भृतो यद्यपि प्रलब्ध। आ हमरा पर अनुग्रह केलहुँ, हमरा दंड नहि देलहुँ। छागर के मुड़ी देलखिन तखन हमरा दंड नहि देलहुँ, हमरा पर तऽ कृपा केलहुँ। जेना चरवाहा जखन जाइ छै जानवर जानवर के चराबै के लेल या ओकरा सानी लगबै छै दलान पर मे, नद मे, यदि ओ इम्हर उम्हर केलक तऽ कखनो काल को सटको देखा दै छै, हल्का एना कऽ टच केलक। ओ जे सटका जे मारै छै से ओ प्रेम वाला रहै छै, दुश्मनी वाला नहि रहै छै। ठीक तहिना गार्जियन अपन बच्चा के सेहो मारै छथिन। मुक्का तऽ उठबै छथिन ब्रह्मास्त्र जकाँ, लेकिन अबैत अबैत चॉकलेटिया बम जकाँ अपन धीरे धीरे उठबै छथिन बड़ा जोर से, ऐ ऐ धसा देबो, लेकिन अबैत अबैत धीरे धीरे। ओ जे मुक्का रहै छै महाराज से बच्चाके शिक्षाके लेल रहै छै। ओ जे मारि रहै छै बच्चा, एकर मतलब सब दिन थोड़े मारल जाइ छै महाराज, कहियो कहियो, सब दिन नहि, कहियो कहियो। से कहै छथिन, न ब्रह्म बंध सुचवा भगवन अवज्ञा तुभ्यम हरेश कृत कुत एव धृत व्रदेशु। जना चरवाहा लाठी लऽ कऽ गाय के रक्षो करै छै, गाय पर विपत्ति आयल तऽ ओकरो पर चला देलक। यदि केओ बाहर से केओ एते मारै लए तऽ वएह लाठी लऽ कऽ, आ यदि वएह गाय बदमाशी केलक तऽ ओकरो लाठी वएह देखबै छै। एकटा लाठी से 3टा काज। की की काज? गाय के रक्षा, गाय पर जे आक्रमण हेतै ओकरो मारते वएह लऽ कऽ, अपनो रक्षा केलक, और यदि गाय होते वो बदमाशी केलक तऽ कखनो काल के ओकरो देखा देलकै, कनि हल्का हरियरी दऽ देलकै। ओ की छियै महाराज? कि तहिना हमरा पर कल्याण केलनि, कियाकि हम हुनकर तत्व के नहि चिन्है छलियनि हँ। भोला बाबा के चरण पकड़ि लेलखिन, भोला बाबा क्षमा केलखिन, यज्ञ के पूर्णाहुति भेलै, यज्ञ पूर्ण भेलै महाराज। आब भृगु जी महाराज कार हमर तऽ सौंसे दाढ़िए उखाड़ि लेलक। तऽ भोला बाबा कहलखिन भने ने आब दाढ़ी ताढ़ी नहि कटबऽ पड़त, निश्चिंत भऽ गेलहुँ, लेजर ब्लेड के काजे नहि। कहलखिन नहि सरकार, हमर तऽ आदत भऽ गेल एकटा जन्मी। की आदत? जाबे हम दाढ़ी पर हाथ नहि 10 बेर देबै ताबे हमरा मंत्रे नहि मोन पड़ै छै। ले बलिया जजमान के एहिठमा जाओ आ दाढ़िए नहि रहत तऽ मोने नहि पड़तै। तऽ भगवान कहलखिन सौंसे तऽ नहि भेटत भाय, जे छला से तऽ नहि भेटत, जहिना छागर के रहै छै तहिना भेटत। छगरा गोत्र वाला आइयो देखबै अहाँके लोक सबके सौंसे काटि ले देता लटका ले। छगरा गोत्र से सौंसे काटि के एतऽ लगा ले। आइ काल्हि एतऽ चलऽ लगलै, एतऽ कनि दूर लगा ले। आ लोक सब बड़ा नीक लगै छै, हमर धिया पुता सबके देखो तऽ कते सुन्दर मुँह लगै छै। आ ताहिमे खास कऽ कऽ बर जे जायत बियाह करै लए ओहो छगरा गोत्र वाला से। पहिले लोक कतेक सजि धजि कऽ जाइ छलै बर बनि कऽ, आइ बरक बाबू बनि कऽ जाइ छै बर सब, सब चीज लेने ही खैर चलू। तऽ कहलखिन एहि तरह हुनका देलखिन दाढ़ी। भग देवता कहलखिन सरकार आँखि दिअ हमरा। तऽ कहलखिन कोनो बात नहि, हम मित्रक चश्मा से अहाँके काज चलत, मित्र नामके देवताके आँखि से देखू। पूषा देवता कहलखिन सरकार हमरा दाँत नहि तऽ जजमान जे हमरा देता खाय लए से हम की खेबै हम। आ पूषा नामके देवताके यज्ञमे पूजन होइ छै, यज्ञमे आवाहन होइ छै। भगवान कहलखिन आइ से अहाँ करगर चीज नहि खायब, जजमानके कहबनि जे पिष्ट भोजन हमरा दिअ, घोरि घोरि कऽ दिअ पिष्ट। तैं अखनो यज्ञमे पूषा देवताके जौके सत्तू बना कऽ देल जाइ छै। कथी के सत्तू? जौक, जौक पिष्ट बना के आ पूषा देवता के देल जाइ छनि, यज्ञ में आहुति देल जाइ छै। एहि तरह सबके कृतार्थ केलखिन महाराज। समस्त देवता सब सबगोटे सम्मिलित भेलथि, नारायण सेहो प्रकट भेलखिन और भगवान कहै छथिन सुनियो, अहम ब्रह्मा च सर्वश्च जगतः कारणं परम आत्मेश्वर उपद्रष्टा स्वयं दृग विशेषण। भगवान कहै छथिन एहि जगत के कारण छी हम सब। जगत के कारण मतलब जगत के चलबै वाला छी। ब्रह्मा विष्णु और महादेव तीनू एके छियै, ई अलग अलग रूप धारण कऽ के जगत के चलबै छथि। वास्तविक में तत्व एके। तैं जे अपराध करब ओ नरक में जाए। एक भाव से सबके देखियो, सबके विदा केलखिन हैं। वह सती महारानी पार्वती बन के जन्म लेलखिन। पर्वतराज हिमालय के पत्नी मैना मैया के कोख से और कठिन तपस्या कऽ के महादेव के पति रूप में प्राप्त केलखिन। तो उनका कोख से, उनका माध्यम से कार्तिकेय जी और गणेश भगवान को उत्पत्ति भेलै। बोल प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जे कि ओहि कथा के सुनै छै हुनकर जस बढ़ि जाइ छनि। यदि आयु कम रहै छनि तऽ आयु बढ़ि जाइ छनि, और यदि पाप रहै छनि तऽ पाप नष्ट भऽ जाइ छनि। तैं व्यक्तिके दक्ष यज्ञ विध्वंस के कथा के लोक के सुनबाक चाही, एहिसँ औरदा बढ़ि जाइ छै व्यक्तिके, महादेव आयु प्रदान कऽ दै छथिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की हर हर शंकर गौरी शंकर पार्वती पति हरे हरे। हर हर शंकर गौरी शंकर पार्वती पति हरे हरे। हर हर शंकर गौरी शंकर पार्वती पति हरे हरे। हर हर शंकर गौरी शंकर पार्वती पति हरे हरे। हर हर शंकर गौरी शंकर पार्वती पति हरे हरे। हर हर शंकर गौरी शंकर पार्वती पति हरे हरे। हर हर शंकर गौरी शंकर पार्वती पति हरे हरे। हर हर शंकर गौरी शंकर पार्वती पति हरे हरे। पार्वती पति हरे हरे। पार्वती पति हरे हरे। जीवन में पद प्रतिष्ठा जे भगवान के द्वारा हमरा अहाँके प्राप्त होइए, ओहि पद प्रतिष्ठा के जीवन में ई ध्यान रखबाक चाही जे भगवानक कृपा से, गुरु कृपा से, माता पिता के कृपा से ई चीज हमरा अहाँके प्राप्त होइए, तऽ जीवन में अभिमान नहि करी। जे पद प्रतिष्ठा दऽ सकैए ओ छीनो सकैए, दुनू अधिकार रहै छै ओकरा, ओ दऽ सकैए, छीनो सकैए। जीवन में जे पद प्रतिष्ठा के अभिमान करै छथि हुनकर दुर्दशा दक्ष प्रजापति के समान होइ छै। यह पद प्रतिष्ठा के विषय में एकटा और सुंदर कथा सुनेलखिन। मनुजी महाराज के 3टा बेटी के वंशक कथा तो सुनलहुं, अब बेटा के वंशक कथा सुनू। जेठका बेटा के दुनियादारी में मोन नहीं लगल, ओ चलि गेला नारद बाबा के चेला बन के भजन करे ले। छोटका बेटा गद्दी देल गेलै, जिनकर नाम की रहनि? उत्तानपाद। महाराज उत्तानपाद के 2टा विवाह, सुनीति और सुरुचि नाम के कन्या से। सुनीति के अर्थ होइ छै सुंदर नियम पर चले वाली बुद्धि, शास्त्र जनित बुद्धि के नाम छै सुनीति। और मनमानी बुद्धि 2 प्रकार के बुद्धि छै, अहियो कात अहियो कात, एकटा बुद्धि एम्हर एकटा बुद्धि एम्हर। एकटा बुद्धि छै, 2 तरहक मेमोरी छै। एकटा मेमोरी में संस्कार सदाचार शास्त्र जनित ज्ञान जाके भरि जाइ छै, और एकटा बुद्धि में संसार के जतेक अनर्गल अधलाह अधर्म पाप अज्ञान ई सब सबटा जाके भरि जाइ छै महाराज। तऽ 2टा हमरा अहाँके बर्तन देल गेल, एकटा में पवित्र पानि आबि कऽ अटकतै, एकटा में पवित्र पानि अटकतै। तऽ आब अहाँ पर विचार अइ जे पवित्र पानि जमा कऽ के राखब कि मैला पानि जमा करब, गंदगी जमा करब, मच्छर सब माछी सब कीटाणु सब अपने आप जन्म लऽ लेत अहाँके। और यदि पवित्र पानि रखबै अहाँ घर में तऽ अतिथि अभ्यागत भगवान देवता जे केओ एता हुनका तृप्त करब। मने 2 तरहक बुद्धि छै, एकटा नीक बुद्धि और एकटा खराब बुद्धि। सबके हृदय में छै, सबके देह में छै। बस विचार ई छै जे ककरा स्टॉक कोन स्टॉक फुल करब से अपन विचार करू। तैं 2 तरहक व्यक्ति के सोच छै, जकरा जाहिमे मोन लागि गेलै ताहिमे अपन मोन लगबैए। केओ व्यसनमे मोन लगबैए तऽ केओ भजनमे मोन लगबैए, केओ भजनमे तऽ केओ भोजनमे। आ भजन आ भोजनमे की अंतर छै? कहलखिन एक मात्राके अंतर छै, भो आ भ। जन तऽ ओहिना छै, भजन भोजन एक मात्रा। कहे के तात्पर्य भोजन एक मात्रा में करबाक चाही व्यक्ति के। यदि मात्रा से बैलेंस गड़बड़ा गेल तो शरीर के सबटा पार्ट पुर्जा गड़बड़ा जायत। भोजन में सिस्टम हेबाक चाही, डिसिप्लिन हेबाक चाही, नियम हेबाक चाही, कतेक करब कतेक करबाक चाही, कखन करब, सब चीज के नियम हेबाक चाही। अगर अहाँ नियम से नहीं करबे भोजन तो भोजन अहाँके भोजन कऽ लेत। एते दिन तो हम अहाँ भोजन भोजन कऽ रहल छी, लेकिन यदि भोजन अहाँ नियम के विरुद्ध करबे तो वह भोजन हमरा अहाँके ग्रास बना लेत। बना ली छै ने रसगुल्ला, डिसिप्लिन से खाओ तऽ रसगुल्ला के हम अहाँ खा रहल छी। रसगुल्ला अनबैलेंस भऽ गेलै तऽ रसगुल्ला हमरा अहाँके खाय लागत छियै महाराज। तेल मसाला सब चीज बैलेंस में करू तऽ अहाँके एकदम शरीर फिट रहत। आ वएह तेल मसाला के हेला देबै तऽ फेर वएह तेल मसाला हमरा अहाँके हेलबैत रहत। हरेक चीज नियम से, लेकिन भजन में कोनो नियम नहि देलखिन, अनलिमिटेड आउट ऑफ रेंज। ई नियम नहीं छै महाराज जे एतनी काल करब बेसी काल करब तऽ कहीं मोन नहि खराब भऽ जाय, नहीं, एहि सबमे कोनो नियम नहि छै। अहाँ जतेक भजन करबै ओ रिएक्शन नहि करत महाराज। अहाँ कतबो भक्ति करबै ओ रिएक्शन नहि करत अहाँके। लेकिन भोजन में यदि एक मात्रा से बेसी ऊपर बढ़ले रिएक्शन करत अहाँके। लोक कहै छै ने आइ बेसी खुआ गेल, यानी सुतऽ पड़त कनि। मात्रा जखने बढ़ि गेलै रिएक्शन करै छै। लेकिन अहाँ भजन कऽ रहल छी 10 माला 20 माला 25 माला, जतेक भजन करू अहाँ, महीने महीने बाबा धाम जाओ, चाहे धर्म करू, धर्म के कोनो रिएक्शन नहि करै छै। धर्म अहाँके सदैव फलीभूत होइ छै। तो सुनीति महारानी सुंदर नियम पर चले वाली छै और छोटकी रानी मनमानी बुद्धि में चले वाली छै, कियाकि सुरुचि में नहीं छै मनमानी बुद्धि। एहि शरीर के कोन बुद्धि नीक लगै छै? एहि शरीर के धर्म कर्म बढ़िया नहि लगै छै। एकरा जे बेस नियम कानून देखेबै, 4 बजे भोरमे उठऽ पड़तौ तऽ देखबै मिर्गी लागल रहै छै। एकरा जे बेसी नियम कानून सिखा पढ़ा देबै अहाँके, चानन करू बढ़िया से, ठीक राखू बढ़िया से, धोती पहिरू बढ़िया से, बैसू बढ़िया से, एकरा बेसी नियम कानून एहि शरीर के नीक नहि लगै छै। एकरा तऽ जी लप लप करैत रहल, चौक चौराहा जे देखलक अपन करकरा के देलकै। बेसी नियम कानून धिया पुता के सिखेबै तऽ कहती दुश्मन छी, माय बाप नहि छी हमर। हम कहलियै बर्गर अनै लए, से नहि आनि देलक। हम कहलियै चाउमिन अने अबैके लेल। आओर अहाँ सिखेबै ओहि कालमे जे बौआ एहिमे एहिमे डॉक्टर साहब कहने छथिन जे एहिमे एना छै एना छै, नहि माने। अहाँ नहि देबै तऽ पाहुन आबि कऽ देतै। अहाँ अपना बच्चाके चिप्स नहि खुएबै, पाहुन 5टा लऽ के एतै घर पर। अहाँ डेयरी मिल्क नहि देबै, पड़ोसी आनि कऽ डेयरी मिल्क 10टा देतै। जरूरी नहि छै अहाँ नहि देबै तऽ दोसर नहि देतै। आ जखने ओ लसेर लगलै एक बेर मैगीके, 5 मिनट मैगीके, तखन ओकरा अहाँ खुएबै रोटी अचार, तखन ओकरा भात आ नून तेल दऽ कऽ मिला कऽ खुएबै अहाँ। पहिले जमानामे तहिना चलै छलै, बौआ घी रोटी नमक लगा कऽ पी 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 खा ले। आब ओ नहि चलत, यहाँ न लागे राउर माया, आब ओ नहि चलत। ओकरा चाही बिस्कुट, ओकरा चाही मैगी, ओकरा चाही डायरी मिल्क, ओकरा चाही रंग बिरंग के चिप्स। वएह जखन फेर खराबी करतै तखन फेर सब अपन कस्टमर हो, सएह होइ छै महाराज। तऽ मनमानी बुद्धि और शास्त्र जनित बुद्धि। राजा के किनका से प्रेम भेलै? जे बेसी नियम कानून पर चलै छथिन तकरा से प्रेम राजा के नहि भेलै। जे हरदम 16 श्रृंगार केने रंग बिरंग के अश्लील बात, अश्लील दृश्य, अश्लील चर्चा करे वाली छोटकी रानी के मुंह में फंस गेलै। रानी बस में कऽ देलकै। बस में करैत रही सबसे पहले बड़की रानी के घर से निकलवा देलकै। एकरा निकालू घर से, या तो या रहत या हम ही रहत, निर्णय करू। तो छोटकी रानी तो बस में केने रहथिन, तो बड़की रानी के घर से निकालि देलखिन। एकटा जंगल में एकटा घर बना के रहे के लेल दऽ देलखिन। ओतहि अपन किशमिश अन्न दै दिन, ताहि पर में अपन छोटकी बड़की रानी रहै छथि। जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए, प्रेम से भगवान के भजन करै छथि, स्वामी के सेवा सेहो करै छथि जखन जखन अबै छथि। कालांतर समय बितले, बर्ग कोक्ष ध्रुव जी के जन्म भेलनि, ध्रुव नामक बालक, और छोटकी रानी के कोख से उत्तम नामक बालक के जन्म भेलै। ध्रुव के अर्थ होइ छै सत्य, जे नीक नियम पर चलते ओकरे जीवन में सत्यता अबै छै। ध्रुव में नहीं छै अटल, ध्रुव में नहीं छै विश्वास। जे शास्त्र जनित बुद्धि जकर रहते ओकरे जीवन में विश्वास हेतै, ओकरे जीवन में धर्म हेतै, ओकरे जीवन में सत्य हेतै, नैतिकता, सहजता, सरलता, आदर्श सब किछु एलनि अहाँके। छोटकी रानी अपन बच्चाके दुलारू बना देलखिन। पढ़े लिखे से मतलब नहीं, अपने क्या कोराम लेथिन, दास दासी सब खला रहल है। बच्चा ककरा संपर्क में रहै छै ओकर गुण एते बच्चा में। आइ काल्हि बच्चा के पोसै के लेल दास चारि चारि टा पाँच पाँच टा दास दासी राखल जाइ छै। 2 साल के बच्चा के हटबै दुआरे के कि दुनू प्राणी जते नौकरी करै लए, बच्चा के प्ले स्कूल में दऽ देल जेतै। जाहि समय में माय के ममता और पिता के प्रेम बच्चा के चाही, घरक संस्कार चाही, आसरा चाही, ओहि समय में बच्चा चलि जाइ छै स्कूल। मातृ स्नेह से वंचित भऽ जाइ छै, पिता के प्रेम से वंचित भऽ जाइ छै, दादा दादी के स्नेह नहि भेटै छै। ओ बच्चा की करतै आगू जाकऽ अहाँ सोचियौ। जकरा ने माय के ममता भेटलै, ने माय के आँचर भेटलै, ओकरा जींस पेंट वाली माय कतऽसँ आँचर लऽ कऽ झपतै अपन बच्चाके, से सोचियौ। ई हंसैवला गप नहि छियै, मुँह तू झपैके नहि काज छै। ई बात ई अपना जीवनमे उतारैवला चीज छियै। तो आँचर कतऽसँ भेटतै महाराज से हमरा कहू। यदि ओकरा आँचर नहि भेटलै, वएह बच्चा नहि बुझतै जे हमर माय के, हमर बाप के, हमर दादा के, हमर दादी के, तो नहि बुझतै। अपना सब ओहिठमा बच्चाके जन्म होइ छलै तऽ घरेमे पुरैन गाड़ल जाइ छलै। एहि दुआरे गाड़ल जाइ छलै हेँ तऽ बच्चाके जन्मभूमिसँ प्रेम रहतै, कियाकि ओकर पुरैन एतऽ गाड़ल छै ताहि दुआरे। आओर आइ पूरन कतऽ जाइ छै महाराज? डस्टबिनमे फेकल जाइ छै, देल जाइ छै, शहरमे हॉस्पिटलमे फेकल जाइ छै। तैं बच्चाके अपना मातृभूमि, जन्मभूमि, माय और परिवार से ककरो स्नेह नहि भऽ पाबै छै महाराज। कियाकि हम अहाँ काज नहि करबै। अखनो अदर कास्ट में जे बच्चा सेंट बच्चा, नॉर्मल बच्चा किया जन्म लै छै? कियाकि घरक काज सबटा तऽ सौंप देलियै अदर कास्टके। हमसब तऽ मेकअप कऽ के बैसबै, हमसब तऽ आयल छी भोज खाय लए, हमसब तऽ नाचै लए आयल छी। पहिले नाचे वाली बाहर से बजायल जाइ छलै और घरक लोक काज करै छलै। पवित्र भऽ कऽ भोजन बनै छलै तऽ पवित्र संस्कार हृदय में अबै छलै। आइ तमाकुल खा रहल है, भोजन बनि रहल छै, ऐठे हाथे भोजन बना लेलक, ऐठे हाथे परसि लेलक। एकठाम गाड़ी में बैस कऽ हमसब जाइत रही, भागवत कथा से भोज होइत रही, कनी काल रुकऽ पड़ल। देखलियै रसगुल्ला वाला डोल पकड़ने ठारे ठारे पेशाब करैत, ओकरा एक हाथ से रसगुल्ला के डोल, एक हाथ से पेशाब, आ फेर तुरंत पात में एलै परसनाइ चालू। ओ संस्कार कतऽ जेतै से हमरा कहू? ओ संस्कार तऽ वएह में जेतै। विचार करै छी हम, गोलगप्पा के स्टॉल पर जाके ठाढ़ भेलहुँ कटोरी लऽ कऽ, भैया थोड़ा तीखा बनाना। देलक अहाँके एकटा ओकरामे, एकटा ओकरामे, एकटा ओकरामे, एकटा ओकरामे, ऐंठे हाथे पाँचो के परसा गेलै। वएह ऐंठ फेर पहुँचतै ओ डोलमे, एते तक घोकल, पसीना टप टप बहि रहल है, 12 मसाला 13 स्वाद, ततेक मिठगर लगै छै अगन हुनकर चाटगर की कहू, सुसुआइत रहत और थोड़ा और देना। सोचियो ई बात का जे ओ ऐंठ खा खा के संस्कार जीवन में हेतै। अपना सब एहिठमा बूढ़ पुरान छौंकी लग रहै छलै हँ, एक रति यदि इम्हर उम्हर भेलो 30 बेर नियम कानून के पालन करनाइ होइ छलै ने। दादी माँ सब सिखबै छलखिन हमरा सब, दाहिना हाथ से पानि पी। हमर सबके माँ सब नियम बना देने रहथिन। ओ बच्चा के देखबै के लेल पहिले अहाँ ओ चीज करी, ओ काज करी। अहाँ देखैत हेबै दादी माँ अगरबत्ती लेसै छै तऽ बच्चो लेसै छै। दादी माँ जे जे करतै से बच्चा सीखै छै। तऽ बच्चा के देखा देखा के लोक के प्रणाम करियौ। जे चीज बच्चा के सिखेने है ओ स्वयं करियौ। प्ले स्कूल में की होइ छै? टीचर ओ ओ काज करै छै जे बच्चा के सिखेबाक रहै छै। पहिना हिना एक्टिंग केलक ओ। कियाकि हमसब बी एड जखन करैत रही तिरुपति बालाजी में, 1 महीना के लेल केंद्रीय विद्यालय में हमर बच्चा के पढ़बऽ, तऽ नर्सरी से लऽ कऽ 10th तक क्लास के बच्चा के पढ़बऽ पड़ै छलै। आ एक क्लास पढ़ेबाक अइ, आ एक क्लास पढ़ेबाक अइ, तऽ बच्चा ज्ञान तऽ रहिते छै लोकके, बच्चाके केना पढ़ेबै? बी एड मे सिखायल जाइ छै, बच्चाके नाचि कऽ देखबऽ पड़त तऽ बच्चा नाचि कऽ। सी डी कहबै तऽ गीत गाबि कऽ भी सी डी ओकरा सिखबऽ पड़त। 1 2 सिखेबै तऽ ओहो गीते गाबि कऽ ओकरा सिखबऽ पड़त। बच्चा तुरंत कैच कऽ जाइ छै, जहिना सिखतै तहिना ओकरा सिखबऽ पड़ै छै। ध्रुव जी महाराज गेलखिन पिताजी के प्रणाम करै लए। जकरा में सर्वांग गुण होइ छै ओकरा से तऽ महाराज निर्गुण वाला सब तऽ दुश्मनी करबे करतै। हमरा में नहीं है, हम ककरा से दुश्मनी करबे? जे चीज हमरा में नहीं है ओ चीज ओकरा में छै तऽ दुश्मनी हेबे करत। ध्रुव जी महाराज से दुश्मनी भऽ गेलनि छोटकी माँ के, हमर बेटा एहन किया नहि भेल, एकर बेटा एहन सुंदर किया भऽ गेलै? जलन भऽ गेलनि हृदय। ओ जे गेलखिन प्रणाम करै लए पिताजी के, तऽ भेलनि जे पिताजीके प्रणाम कऽ कऽ कोरामे बैस जाय, तऽ कोरामे किया बैस गेल? झमारि कऽ खसा देलखिन नीचे, ध्रुव जी के अपमान कऽ देलखिन। न वत्स नृपतेर्धीस्नियम भवान आरोढुमर्हति, न गृहीतो मया यत्वं कुक्षावपि नृपात्मजः। हे मंदबुद्धि बालक, हे राज सिंहासन पर, हे पिता के कोरा पर तोहर अधिकार नहीं छौ। चंद्रहास के पिता और माय के मारि देलखिन और चंद्रहास के एलखिन मारे के लेल, तो दासी अपन बेटा के इशारा कऽ देलकै हुए चंद्रहास छै, और अपन बेटा के जगह पर चंद्रहास के पुरनका कपड़ा पहिरा के कोरा में लऽ के ठाढ़ भऽ गेलखिन, ई हमर बेटा है। अपन बेटा के बलिदान दऽ देलखिन देश के रक्षा के लेल, और महारानी के बेटा चंद्रहास के पोसलखिन। वह भेलखिन भक्तराज चंद्रहास। आगू जाके वह शत्रु के बेटी विषया से हुनकर विवाह भेलनि, देवर्षि नारद जी के कृपा प्राप्त भेलनि हुनका। ई ओ देश है जतऽ माय के ममता अपन बेटा के बलिदान तो दऽ देलकै, लेकिन दोसर के बेटा के रक्षा केलकै महाराज। हे माँ, हम तऽ अहाँके बेटा छी, बेटा में तऽ अंतर नहि होइ छै। कहलखिन नहि, अंतर होइ छै, तू हमरा कोख से जन्म नहि लेने छै। यदि तू हमरा कोख से जन्म लेने रहता ते गद्दी पर और पिता के कोरा पर तोहरा अधिकार होइतो। ताहि दुआरे हे ध्रुव, तपसाराध्य पुरुषम तस्यैवानुग्रहेण मे गर्भे तुम साधयात्मानं यदि इच्छसीन्द्रवासनम। यदि तू एहि गद्दी पर बैसे के कामना करै छ, जो जाके जंगल में भगवान के पुकार कर, भगवान से जाके पूछियो ने हमर की दुर्भाग्य जे बड़की माय के कोख से हमर जन्म भेल, छोटकी माँ के कोख से किया नहीं। एहि तरह अपमानित केलखिन ध्रुव जी के। ध्रुव जी महाराज जना सांप के मुंह थकुच दै छै कियो, ताहि काल में जे कष्ट होइ छै सांप के, तहिना ध्रुव जी महाराज श्वसन रुषा दंड हतो यथा ही, जेना सांप फुफकार मारऽ लगै छै डंटा के चोट से, तहिना बच्चा ठोठ थरथराइत, आवाज थरथराइत, फक फक करैत अपन माँ के कोड़ा पकड़ के, आंचर पकड़ के कानऽ लगलखिन। सुनीति महारानी के हृदय पर दुखक पहाड़ टूटि पड़लै। सुनीति महारानी सोचै छथिन जे जे बेटा के, जे बोहिन के सुख दै द्वारे हम राजसी सुख के त्याग कऽ लेलहुँ, और ई दुनू सौतीन जे छथिन से सहोदर बोहिन छथिन, एके धर्मक बेटी सुनीति और सुरुचि, सहोदर बोहिन, एके नैहर, एके कुल, एके खानदान, एके बापक बेटी, लेकिन देखियो दुश्मनी, सहोदर बहिन में दुश्मनी भऽ सकैया। आइ कष्ट भऽ गेलै, आइ तक ककरो हम कष्ट नहि देलियै, जे जे लोक कहलक जे हमरा एहिसँ कष्ट होइए ओहि चीजके छोड़ि देलियै। आइ बेटाके पर जहन कष्ट एलनि विपत्ति, तो सुनीति महारानी धैर्य धारण कऽ कऽ अपन बेटाके शिक्षा देलखिन। सोत सिर्ज धैर्यम बिललाप शोक, अपन आँखिक नोरके पोछि लेलनि जे बेटा नहि देख लिया। हृदयके जे करुण रहनि तकरा झाँपि कऽ एहि हृदयके कठोर बना कऽ और अपन बेटाके शिक्षा दै छथिन, हे बेटा माँ मंगलम तात परे सुमनस्था भुंगते जनो यत पर दुख दस्तत। हे बेटा ध्रुव जी, अहाँ मोनमे कनियो अमंगल नहि करू, अहाँ ककरो गलत भावनासँ नहि देखियौ, अहाँके लोक शिक्षा नीक शिक्षा देलक छोटकी माय अहाँके। एहि जगतमे जे जेहन कर्म करै छै ओकर फल ओकरा एहने भेटै छै। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करहि सो तस फल चाखा। तऽ जीवनमे परिश्रमी बनी, उद्यमी बनी, उद्यम कऽ कऽ, परिश्रम कऽ कऽ जीवनमे सुख सम्पत्तिके प्राप्ति करी। जे गद्दी पर अहाँ बैसै लए गेल रही ओ गद्दी सामान्य गद्दी नहि छी। अहाँके पिताजी जखन बड्ड तपस्या केलथि तखन जाकऽ प्राप्त भेलनि। अहाँके बाबा बड्ड तपस्या केने रहै तखन जाकऽ प्राप्त भेलनि। और ओ गद्दी अहाँ मंगनीमे गेलियै बैसैके लेल ओहि परमे, तऽ अहाँके माँ नीके ने शिक्षा देलथि जे तपसाराध्य पुरुषम भगवानके भजन करू, भगवानके भजन करू। ई शब्द जे कहे ओकर ऋण से व्यक्ति उऋण नहि होइए। जे अहाँके कहे जे बौआ पढ़ू, जीवनमे अहाँके कल्याण करत, ओहि कलामे तऽ मिरचाइ लागि जाइ छै धियापुता सबके। ई ई हमर मित्र नहि छियौ, ई दुश्मन छियौ, ई हमर माय बाप नहि छी, हमरा कहियो मोबाइल नहि चलबै लए, हमरा कहियो चॉकलेट बिस्कुट नहि खायके लेल, हमरा कहियो पढ़ैके लेल। और ओहि कलामे ओकरा जहर भऽ जाइ छै। आ जखन रिजल्ट गड़बड़ अबै छै तऽ वएह मायके आँचर पकड़ि कऽ कानऽ लगै छै, वएह बापके पकड़ि कऽ कनै छै जे हमर रिजल्ट गड़बड़ भऽ गेल। माय बाप केहन होइ छथिन देखियौ, फेर ओकरा संबल दै छथिन बच्चाके, कोनो बात नहि, अहाँ फेरसँ बढ़िआँ रिजल्ट प्राप्त करब। माय बापके ऋणसँ व्यक्ति ऋण भऽ सकैए। समाजके कोनो भी व्यक्ति यदि अहाँके नीक शिक्षा दैए तऽ अहाँ ऋणी भऽ गेलहुँ ओहि व्यक्तिके। हे बेटा, सत्यम सुरुच्याभीतन भवान में, अहाँके माँ सत्य कहलनि। ई जीवन तखने नीक बनै छै जखन व्यक्ति भजन करैए, भक्ति करैए, कियाकि भगवानके कृपासँ जे प्राप्त हैत ने ओहिमे परम सुख भेटै छै लोकके। मंगनीमे जे रोड चलैत परमे भेट जाइ छै लोकके रुपैआ, अच्छा ओहि रुपैआसँ ममत्व होइ छै लोकके। कतहु जे कपड़ा लत्ता भेट जायत ओहि कपड़ा लत्ताके लोक महत्व दै छै, लेकिन अपना यदि कीनल रहो 5 टकाके रुमाल तऽ सब दिन धो धो के लोग जेबीमे रखने रह, सरिया सरिया, कियाकि अपन कीनल है, एहिमे बड मेहनत है, बड परिश्रम है। मंगनी वाला चीज के, मंगनी व्रत के लोग दांतो नहीं देखै छै। और यदि कीनऽ पड़तै हाट पर में जाके तऽ 32 बेर दांत देखत, 32 बेर नांगरि देखत। अहाँके जे केओ मंगनी में कोनो वस्त्र दैया तऽ अहाँ देखै छियै उल्टा पलटा के, लेकिन जखन जाइ छियै कीनै के लेल बाजार पर में तऽ भले 100 रुपया में हरेक माल साड़ी किया नहि हो, एहि कोणसँ देखबै, ओहि कोणसँ देखबै, एहि तरहे देखबै, फोटो खींच कऽ देखबै, ओकरा पठा कऽ नीक लगै छै कि नहि कनि देखी कनि। मंगनी वाला चीज सएह छै। हे बेटा ध्रुव, मंगनी में जे चीज भेटा ओकर सेहनता नहि करी, परिश्रम करी। ताहि दुआरे अहाँ जाओ भगवान के शरण में, अहाँके माँ नीक कहले। देखियौ जतेक हृदय में गलत भाव रहनि तकरा निकालि देलखिन। किया निकालि देलखिन? एहि दुआरे यदि अखन बच्चाके छोटकी माँके जे अपमानित वचन छै अगर ओकरा हृदयमे रहि गेलै, एक रत्तीके खैक यदि रहि जाइ छै शरीरमे तऽ घाव कऽ दै छै। दुश्मनी रूपी बीज की करतै से कहू हमरा। बौआ काकी से गप नहि करिहा, तोहर दुश्मन छियौ। दादी माँ से गप नहि करिहा, तोरा कहियो मानदान केलकौ? ई दुश्मनी जहर बनतै कि नहि? बच्चा बच्चा स्वतंत्र छै, ओकरा सब ठाम जा दियौ। ओकरा बचपने से अहाँ जहर घोलि देबै ओकरा मनमे तऽ बच्चा अपराधी भऽ जेतै, आतंकवादी भऽ जेतै। ओकरा तऽ सभक प्रेम भेटबाक चाही। आ प्रेम अनंत छै, प्रेमके केओ समेट कऽ नहि राखि सकैए। बच्चाके ताहि दुआरे कतबो माय मानथिन तऽ बच्चा मायके कोरामे 24 घंटा रहतै से हमरा देखाउ तऽ। रहतै 24 घंटा कोरेमे? जब माय बड्ड मानतै तैयो ओकरा इच्छा हेतै ओतऽसँ उतरि कऽ हम बाहर कनि देखियै। सबके इच्छा होइ छै। हम पंक्षी उन्मुक्त गगन के पिंजरे बंद नहीं रह पाएंगे। हम पंछी उन्मुक्त गगन के। पक्षी जखन पिंजरा में रहै छै महाराज तऽ सुगा बौक भऽ जाइ छै। यदि कोयल के पिंजरा में बंद कऽ देल जेतै तऽ कोयल के आवाज नहि निकलतै ओकरा मुंह से। लेकिन वह कोयल जखन स्वतंत्र रहै छै तऽ ओकर सुंदर आवाज सुनियौ, भोरे भोर सुनाइ पड़ै छै और आवाज सुनि के व्यक्ति के लगैत रहै छै जे कान में मिश्री कियो घोरि के पिया देलक। ताहि दुआरे हे बेटा जाओ भजन करे के लेल। ध्रुव जी महाराज के मन से हृदय से द्वेष भाव निकलि गेलनि। माँ कहू हम की करी जे भगवान हमरा भेटता? बच्चा जंगल चलि जाओ। किया भगवान घर में नहि भेटै छथिन? कहलखिन भगवान तो सर्वत्र छथिन, लेकिन अगर कहथिन घरे में भगवान तो सब दिन माय के बात मोन पड़ि जेतनि, जाकि छोटकी माय के देखथिन। तो चाहे छथिन तते दूर पठा दिए जतऽ संसारक लोक केओ नहि है, केवल भगवान और भक्त, दोसर केओ नहि। तैं कहलखिन बच्चा जंगल चलि जाओ, लेकिन जाय से पहले एकटा काज करब, छोटकी माँ का आशीर्वाद जरूर लऽ लेब। छोटकी माँ के यदि गोर नहीं लगबनि तऽ अहाँके काज पूरा नहीं हैत, अहाँके जीवन में सक्सेस नहीं हैत, सफलता प्राप्त नहीं हैत। तो छोटकी माँ के जाके प्रणाम केलखिन, माँ अहाँ जे कहलहुँ हमरा से हम जा रहल छी। तो छोटकी माँ बड़ मोन से आशीर्वाद देलखिन, भने बौआ जो। जखन ई जेते जंगल में तखने ने बाघ सिंह एकरा मारि के खेते, तखने ने हमर बेटा गद्दी पर असगरे बैसत। जाओ बौआ जाओ, खूब मन से जाओ। तैं प्रणाम सबके करबाक चाही। अपन धिया पुता के और चीज सिखायल हुए नहीं हुए, कम से कम प्रणाम केनाइ तऽ जरूर सिखा दियौ। ओ बचपने से सिखे, ओ पैघ भेला पर मने बचपने से। ध्रुव जी महाराज जंगल गेला तऽ देवर्षि नारद जी के कृपा प्राप्त भेलै, रास्ता में भेट गेलखिन। हे बेटा ध्रुव जी, मुनयः पदवीं यस्य निःसंगे नोरु जन्म भी। भगवान के प्राप्त केनाइ एते सहज छै। 5 वर्षक अवस्था अहाँके, यह पंच वर्षो जननी त्वं विहाय। माँ के छोड़ि कऽ अहाँ जंगल आबि गेलहुँ। एहि दुनिया में के एहन माय बाप हेतै जे बच्चा के नहि डांटै छै, फटकारै नहि छै, से हमरा कहू। माय बाप के डटला पर में यदि बच्चा घर के त्याग करऽ लागत तऽ घरे घरे बाबाजिए सबटा भऽ जेतै, बाबाजिए के संप्रदाय भऽ जेतै सबटा। हे बेटा ध्रुव जी, अखन अहाँ जाओ, घर में पढ़ू, विद्वान बनू, अंत में जा भगवान के भजन करे ले। जन्म जन्म मुनि जतन कराही, अंत राम कहीं आवत नहीं। जन्म जन्मांतर व्यक्ति भजन करे है, लेकिन भगवान दर्शन नहीं दै छथिन। अहाँ तो बच्चा छी, भगवान केना भेटता अहाँ? कहलखिन बाबा हमर हृदय छलनी भऽ गेलै, हमर छोटकी माँ जे हमरा अपमान केलथि से हमरा मन में लगन बैस गेलै, जाबे हम भगवान के प्राप्ति नहीं करब ताबे हम अन्न जल ग्रहण नहीं करब। हमरा अपन माँ के इज्जत वापस देवा के, तैं हमर माँ हमरा जे उपदेश केलथि, यदि अहाँके हुए तऽ सहायता करू, नहीं तऽ रास्ता छोड़ि दिअ हमरा। यदि अहाँके लागैए दया तऽ हमरा रास्ता देखाउ, और दया नहीं लगैए तऽ हमर रास्ता में ब्रेकर बनि कऽ अहाँ ठाढ़ नहीं रहू। नारद जी बुझि गेलखिन जे आइ पक्का लगन लागि गेल छै महाराज। एहि लगन के केओ नहि हटा सकैए। उद्यम सफलस्तेयम। हे ध्रुव जी, अहाँके परिश्रम व्यर्थ नहि जायत। जकरा ई भावना भऽ गेलै, जकरा ई विश्वास भऽ गेलै, ओकरा भगवान निश्चित भेटथिन। भगवान विश्वासेमे छथिन। गोस्वामी बाबा कहै छथिन रामचरित मानसमे, बिन विश्वास भगति नहीं, तेहि बिन द्रवहि न राम। राम कृपा बिनु सपने हूँ, जीवन लह विश्राम। बिनु विश्वास भगति नहीं। राधे, बिना विश्वास के भक्ति नहीं भ सके। बिना भक्ति के भगवान प्रसन्न नहीं हेता, आ बिना भगवान के विश्राम आराम नहीं भेटत जीवन में। तो ध्रुव जी महाराज के भगवान केना भेटथिन, ओकर नियम, ओकर सबटा विधि, मंत्र दीक्षा, कंठ में तुलसी के माला, ऊर्ध्व पुंड चंदन और कान में दीक्षा मंत्र दिलखिन। कतौ भगवान भेटथिन तकर सेहो उपाय। हे बच्चा, अहाँ मधुबन चलि जाउ। मौध बुझै छियै ने? मधु शब्द के अपना सब एहिठाम मैथिली में लोग मौध कहै छै, मौध ला कऽ। आ ई कतऽ कहलखिन? मधुबन। माँ की कहने रहथिन? बेटा वन चले जाओ। आ गुरु जी की कहलखिन? मधुबन चले जाओ। माता पिता के सेवा कलहुँ तऽ जे प्राप्त भेल अहाँके, ओ अहाँ लेल उत्तम है। आ यदि जीवन में गुरु जी भेट गेला, तो वह चीज अहाँके मधुबन भऽ जायत। अहाँ लेल ओ वन नहीं रहते, ओ की भऽ जेतै? मधुबन भऽ जेतै। ओ मने अहाँके लेल जीवन में सबटा मीठे मीठ भऽ जायत, नीके नीक भऽ जायत। मधुबन चलिए। कोन मधुबन? जे मधुबन में राधा रानी आ श्याम सुंदर कन्हैया के लीला होइत रहै छै। मन में राधिका नाची रे, राधिका नाची रे, गिरधर की मुरलिया बाजी, गिरधर की मुरलिया बाजी, मधुबन में राधिका नाची रे, मधुबन में राधिका मधुबन में राधिका नाची रे। ओहि मधुबन में जाके मधुबन बिहारी सरकार के ययो मधुबनम पुण्यम हरे शरण चर्चितम, ययो मधुबनम रम्यम पुण्यम, अत्यंत रमणीय पुण्य स्थल मधुबन, मथुरापुरी लगमे मधुबन छथिन। अहाँके मधुबन में लोग जाइ छथि दर्शन करै लए। जन्मभूमि से कनि आगू जाके मधुबन के स्थान छै। महाराज बड़ा प्रेम से जाके भगवान के भजन करऽ लगलखिन हेँ। कौथ और बेर के फलाहार कऽ के, कौथ के फल होइ छै, कौथक गाछ, बेर खा के आइ फलाहार केलखिन तऽ बीच में अगिला दिन एक दिन गैप कऽ देलखिन, तेसर दिन फलाहार केलथि। एक महीना तक 3 दिन का फला, 3 दिन पर नियम चलै छनि फलाहार के। दोसर महीना एलै तऽ फल फूल त्याग कऽ देलखिन, अब केवल सुखायल घास पात खा लै छथि। सो 6 दिन का नियम कऽ देलखिन जे आइ जे खायब तऽ छठम दिन जाकऽ खायब, बैसले रहब भजन करै लए। तेसर महीना एलै तऽ घासो पात छोड़ि कऽ केवल जल पी कऽ, आइ जे भरि पेट बढ़िआँ जकाँ जल पी लेलथि, अब नौयम दिन उठि कऽ जल पीता। बीचमे 7 दिन किछु नहि, 9 दिन पर पीबै छथि पानि। चारिम मास जखन एलै तऽ पानिओ छोड़ि देलखिन, आब केवल हवा पी कऽ रहै छथि। आइ जे श्वास लऽ लेलथि करकरा कऽ आ नाक बंद कऽ देलखिन, 12म दिन नाक खोलथिन। देवर्षि नारद बाबा के, देवर्षि नारद जी सनक गुरु भेटलखिन। देवर्षि नारद जी स्वयं भगवान छियै। भगवान के 24 अवतार में एकटा अवतार भोला बा किनकर, भोला बा किनकर नाम लै छै तऽ भरि दिन नारद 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 नाम लै छै तऽ भरि दिन नारद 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 रटैत रहै छै। नारद बाबा एते दिन नारद नारद रटैत रहै छै। नारद बाबा एते दिन कतऽ रहियै, अहाँ बिना नीक नहि लगैत रहै। सब पुकार करै छथिन। नारद जी के चेला छथिन, श्वास पर विजय प्राप्त कऽ लेलखिन। पंचमे मासी अनुप्राप्तो जित श्वास नृपात्मज, श्वास पर विजय प्राप्त कऽ लेलखिन। आब संसार के ऑक्सीजन से मतलब नहि, यौगिक क्रिया छियै। तैं प्राणायाम करे वाला जे व्यक्ति जोगी सब होइ छथि ओ श्वास पर में विजय कऽ लै छथिन। रोज प्राणायाम करबाक चाही। शरीर में अनेकानेक रोग व्यक्ति के नष्ट भऽ जाइ छै। ब्राह्मण के तऽ महाराज संध्या वंदन में प्राणायाम शुरुए में दऽ देलखिन। संध्या वंदन करबै तऽ रेचक कुंभक पूरक करैए पड़त। गायत्री जप करे से पहले नियम छै, पहले प्राणायाम करू, सांस पर विजय प्राप्त करू। तो सर्वतो मन आकृष्य हृदि भूतेन्द्रियाशयम ध्यायन भगवतो रूप नाद्राक्षीत किंचन परम। भगवान के सब दिस मन के आकृष्ट क के खींच मन भगवान में लगा दिलखिन। आ पूरा दुनिया के ऑक्सीजन समाप्त भ गेलै। अहाँके सिंहासन नहीं चाही जे अहाँ डर कऽ रहल छी। हमर बेटा, हमर भगत स्वर्ग के कामना से हमरा शरण में नहीं आयल। अरे तोरा तऽ कनिए सेहनता रहे जे पिताजी कोरा में बैसा लेते। पिता के देख के ककरा नहीं इच्छा होइ छै बाबूजी हमरा कोरा में लेते। बच्चा के नीचा में तखने तक निक लगे छै जाबे सब बैसल व्यक्ति ओतऽ रहो, एक व्यक्ति ठाढ़ हेतै तऽ कहत नीचा में नहि रहबो आब, कियाकि ठाढ़ देख लेलकै तऽ ठाढ़ कोरा ओकरा नीक लगै छै छोट बच्चाके। ताहि दुआरे अहाँ सब निश्चिंत रहू। भगवान एलखिन ध्रुव जी महाराज लगमे, पुकार केलखिन, लेकिन ध्रुव जी के मतलब ही नहीं, कियाकि ध्रुव जी महाराज अपना हृदय में भगवान के ध्यान कऽ रहल छै, भगवान के रूप माधुरी के दर्शन कऽ रहल छै। भगवान बड पुकार केलखिन लेकिन नहीं ध्यान देलखिन। तो भगवान की केलखिन तो भीतर में जे ज्योति पुंज जरैत रहे ओ मेन स्विच के बटन दाबि देलखिन, भीतर अंधकार भऽ गेलै। तो भीतर में जे भगवान के दर्शन होइत रहे झांकी के ओ अलक्षित भेलै, झांकी कनेक्शन कटलै कि मन ओंगना गेलै, हमर भगवान कतऽ गेला। सामने देखलखिन, आँखि खुजलनि तऽ सामने में वएह भगवान ठाढ़, नील नील धर श्याम, नील सरोरुह नील मणि, नील नील धर श्याम। सामने में देखलखिन शांताकारम भुजग शयनम पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम। सर्वलोकैकनाथम, संपूर्ण लोक के जे स्वामी छै। भव भय हरम, संसार के जतेक डर छै तकरा समाप्त करे वाला। लक्ष्मीकांतम, लक्ष्मी जी के जे स्वामी छै, जे शांताकारम छै, जिनकर आकृति शांत छै, शेषनाग के सज्जा पर निश्चिंत भऽ के शयन करैत रहै छै। अहाँके देखे में लगै छै तऽ निश्चिंत, लेकिन भगवान अपन भगत के दुख के दूर करे ले दिन राति भगवान दौड़ैत रहै छै, दिन राति दौड़ैत रहै छै। भगत के जीवन में कष्ट हेतै तो शयन नहि कऽ सकै छै। जा के एलखिन महाराज ध्रुव जी महाराज, दंडवत प्रणाम केलखिन। भवंदतांगम बिनमज्ज दंडवत, हिनका गोरेटा तऽ लगबै छलै। जाके प्रणाम केलखिन तऽ भगवान उठा के कोरा में तऽ भगवान बैस गेलखिन। हे ध्रुव जी, अहाँके अपन पिताजी कोरा में नहि बैसेलथि, अहाँ कोरा के सेहनता से व्याकुल भऽ के हमरा ताके लेलहुँ ने। आइ जे कोरा अहाँके हम दऽ रहल छी, आइ तक संसार में ककरो नहि प्राप्त रहे। बड़का बड़का राजा महाराजा बना दिलिए हम, वैकुंठो दऽ दिलिए हम, लेकिन ई कोरा नहि भेटलै सब। एहि गोद, ई गोद अहाँके पहिलुक बेर अहाँके भेट रहल है। हम जगत के पिता छी, असली पिता हम ही छियै सबक। अहाँ सब सेहनता पूरा कऽ लिअ। आँखि से दहोबो नोर भऽ गेल, व्याकुल भऽ गेल। सोचै छथिन, यदि हम आइ पढ़ि लिख के आयल रहितहुँ तऽ भगवानके हम जरूर किछु ने किछु सुनैतियै, जे भगवान हमरा पर एतेक अनुग्रह केलथि। लेकिन ध्रुव जी किछु पढ़ि लिख के तऽ नहि आयल छथि। हृदय में उत्कंठा भेलै। भगवान बुझि गेलखिन। भगवान तुरंत, भगवान के हाथ में शंख चक्र रहे छनि, ओ शंख भगवान छुआ देलखिन गाल में। जहाँ की शंख भिरले तो समस्त वेद वेदांग के ज्ञान ध्रुव जी को प्राप्त भ गेलनि एके बेर में। पढ़े ले नहीं जा पड़ले। मूकम करोति वाचाल पंगुम लंघयते गिरिम यत कृपा तमहम वंदे परमानंद माधव। भगवान के भजन करू, भगवान सब किछु कऽ सकै छै। यदि ओ बिना गुरुकुल गेने ध्रुव जी के हृदय में चारू वेद के ज्ञान दऽ सकै छथिन, छओ शास्त्र के ज्ञान दऽ सकै छथिन, तऽ भगवान की नहि कऽ सकै छथि? एहन भगवान के छोड़ि के अगर दुनिया में लोग भटके तऽ ओकर कल्याण नहि हेतै। हमरा के कल्याण के केना है? हित हमार सियपति सेवकाई। भगवान के सेवा केने बिना हमारा कल्याण नहीं भऽ सकै। ध्रुव जी महाराज कोरा से उतर के भगवान के हाथ जोड़ के स्तुति करऽ लगलखिन। योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्ता संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना अनयांश्च हस्तचरण श्रवणत्वगादि प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्। भगवान से कहै छथिन, आइ हम धन्य भऽ गेलहुँ। हे नाथ, सकल जगत के स्वामी, अहाँके हम बारम्बार प्रणाम करै छी। आइ तक हमर वाणी, हमर आवाज, हमर एक एक अंग सबटा सूतल रहे, लेकिन अहाँ हृदय में प्रवेश कऽ के हमर वाणी के, हमर अंग अंग के जिया देलहुँ, जीवित कऽ देलहुँ, जागृत कऽ देलहुँ, समस्त वेद वेदांग के ज्ञान दऽ देलहुँ। एहिसँ पहिले मोन पड़ै छनि जे पिताक रक्त से पुत्र के जन्म होइ छै, ओ पिता कोरामे नहि लेलखिन। एहिसँ बेसी दुर्भाग्य एकटा बच्चा के लेल की भऽ सकैए एहि जगतमे? अगर दोसर केओ मानदान नहि करतै ने, तऽ लोक सहन कऽ लै छै, लेकिन जकरासँ डायरेक्ट संबंध हो और ओ यदि बेइज्जती करो अपमानित करो तऽ लोकके बहुत कष्ट होइ छै। ध्रुव जी कहै छथिन, देखियौ अहाँके कृपा भऽ गेल तऽ समस्त देवता सब हमर प्रशंसा कऽ रहल छै। मुझे कौन पूछता था तेरी बंदगी से पहले, मैं खुद को ढूंढता था तेरी बंदगी से पहले। अहाँके कृपा हमरा प्राप्त हो। भगवान कहलखिन, कृपे नहि प्राप्त भेल, मांगू अहाँ की ले, अहाँ जे कहब से दे तैयार छी अहाँके हम। चौदह भुवन के साम्राज्य चाही, एकटा गद्दी पर बैसे के कामना रहे ने, अहाँके त्रिभुवन के राजा बना दी। ध्रुव जी कहलखिन, त्रिभुवन के राज नहीं चाहिए हमरा, अगर हमरा दै के सेहनता है, अहाँके कामना है, इच्छा है, तो भक्ति मोह प्रभताम तोई में प्रसंगो, अपन भक्ति दऽ दिअ हमरा, अहाँके भजन करिय। भक्ति मोह प्रभताम तोई में प्रसंगो, अहाँ कथा सुनै लए भेटै। और भूयाद अनंत महता ममला शयाना, भगत के संग प्राप्त हुए, महात्मा के संग प्राप्त हुए, जिनका हृदय में अविरल भक्ति रही छनि, अवच्छिन्न भक्ति रही छनि। अवच्छिन्न मने बुझलिए ने, नित्य निरंतर चले वाला। ई नहि जाय पूजा पाठ केलहुँ, काल्हि छोड़ि देलहुँ, फेर दिन तक आ कहियो पूजा कऽ लेब, ई भक्ति नहि छी, ई तऽ सौदाबाजी छी। आइ किछु चाही तऽ 5टा दीप लेस देलहुँ, और ओ दीप लेसे में भले हमरा 50टा रुपया खर्च, 50 रुपया से बेसी खर्च हेतै नहि, 5टा दीप अंदाज लगा लियौ। हमसब दरभंगा में रहै छी, दीप बिकाइत रहै छै बगले में, रामबाग के मुख्य गेट पर में कुम्हार सब रहै छै, 1 टके दीप भेटै छै। छोटकी दीप लेबै तऽ 100 रुपया में अहाँके 50 रुपया में डबल कऽ देत, 100 नहि तऽ 100 में 100। तऽ 5 टका के दीप भेल, यदि टेमियो देने हेबै ओहिमे तऽ 5 टका से बेसी के नहि हेतै, और यदि ओहिमे अहाँ तिलक तेलो देने हेबै तऽ 125 में तऽ लीटरे भेट जाइ छै महाराज, ओहो बेसी नहि हेतै, 10 टका के हेतै। सलाइ के 1टा काठी खर्च भेल, 1 टका के सलाइए टोटल अबै छै, टोटल जोड़ि दियौ 10-20 टका खर्च भेल, लेकिन ट्रांजेक्शन रहै छै लाखों करोड़ों के। 3 मंजिला ढलाई भऽ जाओ, फ्लैट भऽ जाओ, दिल्ली में जमीन भऽ जाओ। भगवतियो कहै छथिन ई व्यापारी छी, भगत नहीं छी। आमदनी अठन्नी है, ई खर्च कलक अठन्नी और मांग रहा है करोड़ों, ई भगत नहीं है, ई तो महाराज ट्रांजेक्शन ई फिल्डर छी, ई तो महाराज व्यापारी छी। भक्ति तो वो चीज छी महाराज, सकल कामनाहीन जे राम भक्ति रसलीन, नाम सुप्रेम पीयूष हृदय कि नहीं किए मन में। केवट की कहलखिन भगवान से, भगवान के जखन नाव में बैसा के लऽ गेलखिन ओहि पार, भगवान कहलखिन, भगवान अपन अंगूठी उतारि के देलखिन, जानकी जी देलखिन अंगूठी, राम जी लग में तऽ सेहो नहि रहे, जानकी जी के जे देने रहथिन मुँह देखाय में अंगूठी, तऽ मणिमुद्री मन मुदित उतारी, तुरंत उतारि के सिय पिय की हिय जान निहारी, हृदय के बात बुझि गेलखिन जे राम जी के इच्छा होइ छनि जे एकरा किछु दक्षिणा दिए, एकर मजदूरी छियै। तऽ जानकी जी अंगूठी उतारि के चुपचाप पाछू से देलखिन स्वामी के जे हमर बर के इज्जत बचि जाय। पत्नी ककरा कहै छै? जे बिना कहने काज कऽ दिए ओ भेल पत्नी, आ जे कहला पर हम काज करे ओ सब छियै तऽ मैडम जी सब, आ जे कहलो पर काज नहि करे ओ सब वाइफ छियै। Without information fight every time ओ सब छी। Wife means knife that's cuts is life. ओ पत्नी नहि, ओ धर्म पत्नी नहि। जानकी जी धर्म पत्नी छथिन, बुझि गेलखिन हमर स्वामी के इज्जत डवाडोल छै, ओ तुरंत पाछू से सरका देलखिन, जाकि अंगूठी देलखिन केवट के। केवट कहलखिन अब नाथ कछु चाहिए मोरे, दीन दयाल अनुग्रह रे, दीन दयाल अनुग्रह। चाही सरकार, अहाँ हमर नाम बैस गेलहुँ और अहाँके मजदूरी सेवा करैके हमरा सौभाग्य भेट गेल, एहिसँ पैघ आओर की दक्षिणा हेतै? अब न नाथ कछु चाहिए मोरे, दीन दयाल अनुग्रह तोरे। यदि भगवान अहाँके मनुष्य बना दिले तो और बाकी चीज अपने देते। अहाँ निश्चिंत रहू, अहाँके जीवन में जे जे सेहनता है से से भगवान देते। अहाँ भक्ति में लागल रहू, परिश्रम में लागल रहू, उद्यम करू, लेकिन ई नहीं उद्यम करब कम मांगब बेसी, नौकरी कम दरमाहा बेसी, तखन फेर मालिक अहाँके हटाइयो दै छै, कहै छै एहन नौकर राखि कऽ नहि हेतौ किछो, ई काज कम करैया कहैया दरमाहा हमरा एते दिअ। मालिक अपने देतै, सामान्य मालिक थोड़े दुनिया के छथिन, ओ मालिक सब बुझै छथिन महाराज। सहस्र शीर्षा पुरुष, एकटा मुँह वाला मालिक नहि, हजारो मुँह वाला मालिक छथिन। ध्रुव जी महाराज के कहलखिन कि पहले 36,000 वर्ष गद्दी पर बैस के शासन करू, पहले जे गद्दी पर से मैं उतारि देलथि वह मैं अहाँके अहाँके दही खुआ के गद्दी पर बैसेता, दही चीनी खुआ के कोरा में बैसा के लऽ जेतथि और अपना पति के राजगद्दी पर से उतारि के और अपन बेटा के राज तिलक करते और हाँ 36,000 वर्ष तक। आइ काल्हि लोग 5 साल के लेल मुखिया, विधायक, सांसद और प्रधानमंत्री लोग बनै छै 5 साल के लेल, फेर इलेक्शन भऽ जाइ छै। लेकिन ध्रुव जी महाराज के कोनो इलेक्शन नहि, डायरेक्ट पोस्टिंग। और जो कते दिन तो 36,000 वर्ष तक के लेल। और जखन अहाँके मोन उबि जाय, आप बड़ दिन बैस गेलहुँ, तखन अहाँ हमरा शरण में आबि जायब। अहाँके लेल अलग से हम लोक बना रहल छी, ध्रुव लोक ओकर नाम पड़तै। ऐसे जे ध्रुव लोक सबसँ ऊपर छै, ओहिसँ नीचा स्वर्ग लोक, ओहिसँ नीचा नक्षत्र लोक, ओहिसँ नीचा सूर्य लोक, चंद्र लोक, सप्तऋषि लोक, आ सब परिक्रमा करैत रहै छथिन ध्रुव जी के। हमरो अहाँके जखन विवाह होइए तऽ विवाह कालमे ध्रुव जी महाराजके दर्शन पंडीजी कहै छै, ध्रुव तारा देखियौ, ध्रुवम उदीक्षस्व पश्यामि, आपने देखा पश्य तो पश्यामि। कनिया कहै छै मोने मोन देखलो, नहियो देखलकै तैयो कहि दै छै देखलो। ओकलामे भावे एहन रहै छै जे ओकलामे कहि देबाक चाही हाँ मोने मोन, यदि नहि देखलियै, टेंट लागल रहै छै, लाइट जरैत रहै छै, आकाशके तारा केना देखाइ पड़तै? तऽ ओकलामे मोने मोन ध्रुव जीके हृदयमे भाव करबाक चाही, मोने मोन हम ध्रुव ताराके दर्शन केलहुँ। आ पहिलुका समयमे भोरे भोर जे लोक उठै छलथि खूब सवेर, तऽ उत्तर दिशामे ध्रुव तारा, नमहर तारा एकटा होइ छै महाराज, खूब नमहर तारा, लगता जेना नांगर लटकल छै। ओ ध्रुव ताराके दर्शन लोकके पहिले होइ छलै। आइ काल्हि महाराज हम अहाँ तऽ 3 बजेमे सुतैए ले जाइ छियै, तऽ ध्रुव ताराके दर्शन कतऽसँ हेतै? सवेर सकाल सुतै छियै हम अहाँ, तऽ केना ध्रुव जी दर्शन देता? एहि तरह ध्रुव जी महाराजके विदा केलखिन हँ। ध्रुव जीके गद्दी भेटलनि। ध्रुव जी महाराजके 2 गो विवाह भेलनि और 5 गो संतान भेलनि ध्रुव जी महाराजके। 36,000 वर्ष राज केलथि। छोटका भाय मारल गेलखिन जंगलमे, छोटकी मायो चलि गेलखिन जंगल, बेटाके वियोगसँ तऽ ओहो मारल गेलखिन। जे चाहलकै जे हमरे टा हुए दोसर ककरो नहि हुए, ओकरा किछु नहि भेटलै। आ जे कहियो सोचबे नहि केलकै, खाली भजन पर ध्यान देलखिन, भगवान हुनकर सब मनोरथ के पूरा केलखिन। ताहि दुआरे जीवनमे अपना से बेसी संसार के मंगल कामना करियौ। हे भगवान सभक नीक करबै, सभक मंगल करबै, अहाँके मंगल पहिले भऽ जायत। आ खाली पर्सनल अकाउंट डी आर करैत रहबै तऽ सब डायरी तारी के फाड़ि के भगवान हटा देता। पर्सनल अकाउंट डी आर नहि, सभक कल्याण होए, सुखी बसे संसार सब, दुखिया रहे न को, यह अभिलाषा हम सबकी भगवान पूरी हो। एहि तरह भगवान से प्रार्थना करै छी। तू ही सूर्य तू ही चंद्र, तू ही सूर्य तू ही चंद्र, तू ही सूर्य तू ही चंद्र, तू ही आप तू आकाश, तू ही आप तू आकाश, तू ही धरणी धर, तू ही सूर्य तू ही चंद्र, तू ही ध्रुव जी महाराज जखन 36,000 वर्ष बितलनि तऽ बद्रीनाथ धाम गेलथि। बद्रीनाथ धाम में भगवान के भक्ति, भगवान के भजन, संत के संग केलथि। अंत में विमान लऽ के एलखिन भगवान के पार्षद सब। मृत्यु के कपार पर पैर राखि के ध्रुव जी महाराज विमान में बैस गेला। माने ध्रुव जी के मौत तक नहीं भेलै। ध्रुव जी के मन में अभिलाषा जे माँ के कृपा से हमरा ई आइ प्रतिष्ठा भेटल, ओहि माँ के बिसरि गेलियै हम। तो भगवान के भक्त कहलखिन देखियो जे कुल में अहाँ सनक बच्चा जन्म लेते, एहि कुल के करोड़ों पीढ़ी भगवान के धाम के प्राप्ति करते। कुल कोटिम समुद्धृत्य यस्मिन कुले वैष्णवाः। एगो यदि भगवान के भक्त वैष्णव कुल में भऽ जाइ छथिन तऽ करोड़ों पीढ़ी कुल कोटिम करोड़ों कुल जे छै से भगवान के धाम के प्राप्ति कऽ लै छथिन। अहाँके माल विमान पहिले एलनि, देखियौ आगू आगू हुनकर विमान जा रहल छै, बाजू बाजू ध्रुव जी परम धाम के प्राप्ति केलथि। ध्रुव जी महाराज के वंश में आगू आबि कऽ राजा अंग भेलखिन। अंग के वंश में पृथु जी महाराज के अवतार भेलनि। बोले भक्त प्रेम से पृथु भगवान की जय। या वंश में प्राचीन बरही, प्राचीन बरही के 10टा पुत्र प्रचेतागण भेलखिन जे समुद्र में जाकर तपस्या केलथि। भोला बाबा के दर्शन प्राप्त भेलनि, भोला बाबा उपदेश केलखिन, भगवान के प्राप्ति केलथि। आगू जखन वंश अवरुद्ध भऽ गेलै, आब सिंहासन खाली भऽ गेलै, तऽ ब्रह्मा जी मनु जी महाराज, मनु जी के बेटा ज्येष्ठ पुत्र प्रियव्रत जी जे नारद बाबा के चेला बनि के भजन करैत रहथि, हुनका जाके प्रार्थना केलखिन जे अहाँ गद्दी पर बैसू। ओ गद्दी पर बैसला, 11 अरब वर्ष तक राजगद्दी के संचालन केलथि। हिनकर दिव्य तेज एहन रथ में रहनि, रथ के चक्का में, जे ई जे रथ पर बैस के घूमै छलखिन हेँ तऽ 12 घंटा जे राति होइ छै से दिन भऽ गेलै। हिनकर देह से तते इजोत निकलै, 24 घंटा दिने हेबऽ लगलै महाराज। ई कहलखिन राति हेबैये नहि देबै, जै राति होइ छै तै लोक पाप करैए, दिने अगर रहतै तऽ लोक पाप नहि करत, राति में बेसी लोग पाप करे। ब्रह्मा जी एलखिन, कहलखिन जे अगर 24 घंटा दिने बनेबाक रहते तो भगवान रातक निर्माण किया केलखिन। या निशा सर्वभूतानाम, यदि रात्रि नहीं हेतै तो संसारक लोग पागल भऽ जेतै। 12 घंटा खटते तो कम से कम गौरा 7 घंटा सुतनाइ आवश्यक रहै छै महाराज। 6 घंटा 7 घंटा अगर शयन नहीं करते व्यक्ति तो ओकर ई जे कंप्यूटर रूपी दिमाग छै ओ काजे नहि करतै, हैंग कऽ जेतै। दोसर बात, जंगल में रहि कऽ भजन करे वाला महात्मा सब ओ रातिमे हुनका समाधि लगै छै, रातिमे बेसी भजन कयल होइ छनि हुनका, कियाकि संसारक जखन हल्ला बंद होइ छै तखने महाराज ओ शांत भऽ कऽ भजन करै छै। पराती काल में कतौ हल्ला देखबै? हाँ, 4 बजे 5 बजे भोर में उठू, हो हल्ला देखबै कतौ? हो हल्ला 10 बजे 12 बजे राति में चलैत रहै छै। आबि कऽ मना केलखिन तऽ अपन बेटा अग्नित के राजगद्दी देलखिन। अग्नित के बेटा नाभि, नाभि के बेटा ऋषभदेव भगवान। बोले प्रेम से ऋषभदेव भगवान की जय हो। तो ऋषभदेव जी के विवाह इंद्र के बेटी जयंती से भेलनि, जाहिमे 100 बेटा के जन्म देलखिन। ऋषभदेव भगवाने लग से जैन धर्म, जैन संप्रदाय एते से प्रारंभ भेलै। जैन मतावलंबी जे अपना देश में छथि, ऋषभदेव भगवान प्रथम तीर्थंकर छथिन। ऋषभदेव भगवान अपना बेटा सबके बड़ा नीक धर्म सिखेलखिन। ओ धर्म की छियै? हमरा के स्वधर्म की छी? नायम देहो देह भाजाम नृलोके कष्टान कामान अर्हते बिडभुजाम। ये ई जे शरीर हमरा अहाँके भेटल है से कुकुर बानर जकाँ भोग करे ले नहीं भेटल है। ऋषि मुनि महात्मा जना तपस्या करे ले भेटल है, भजन करे ले, विद्या प्राप्ति करे ले, जस प्राप्ति करे ले, अर्थ प्राप्ति करे ले। धर्म अर्थ काम मोक्ष ये चारू चीज के साधन ई शरीर से हेतै। और अगर नहीं करबै तऽ कुकुर बानर मनुख में कोनो अंतर नहीं, कुकुर बानर मनुष्य में कोनो अंतर नहीं हेतै महाराज। शिक्षा देलखिन जे ई शरीर प्राप्त कऽ के जीवन में विद्या अर्जन करब तऽ संसार के कल्याण हेतै, अर्थ के उपार्जन करब तऽ कल्याण हेतै, धर्म के उपार्जन करब तऽ कल्याण हेतै, और मोक्ष के उपार्जन करब तऽ अपन कल्याण है। ई चारू चीज साधन करबाक है। खाली भोगे में जीवन नहीं बिता देबै। चारम दिन हमरा खेबाक है तऽ आइए तरकारी के व्यवस्था कऽ ले, पाँचम दिन जे खेबै तकर व्यवस्था आइए लोग कऽ लै छै, लेकिन मरतै जे तकर व्यवस्था करै छै लोग? खेनाइ के व्यवस्था तऽ भऽ जाइ छै, सुतै के व्यवस्था तऽ भऽ जाइ छै, पहिरे के व्यवस्था तऽ भऽ जाइ छै, लेकिन मरबै जे तकर व्यवस्था? ओ जे लोग ब्राह्मण भोजन करेते, श्राद्ध करेते, से लोग अपना द्वारे करै छै, ओ अहाँ द्वारे नहि करैए। संसार के जतेक क्रियाकलाप छै ने, ओ चाहे जवार भोज किया ने हो, ओ लोग अपना द्वारे कऽ रहल छै महाराज, ओ अहाँ द्वारे नहि भऽ रहल है। ठीक छै, संकल्प छै, शास्त्रोक्त पद्धति छै, अहाँके अपना लेल अपने करऽ पड़त। अपने कयल सार्थक होइ छै व्यक्तिके। सबके धुंधकारिया जकाँ नहि जग करा देल जाइ छै, करायल जाइ छै। अपना लेल स्वयं धर्म करऽ पड़त। जकर अपन पूंजी रहै छै जमा, तकरे लेल लोक कऽ दै छै। अहाँके जमा नहि रहत, अहाँके नहि कऽ देत केओ। ताहि दुआरे धर्म करबाक चाही। एहि तरह बेटाके शिक्षा देलखिन ऋषि मुनि महात्मा ब्राह्मण वेद गैया, हिनकर सत्कार करबनि, आदर करबनि। ई भगवानक विभूति छियै। हम भगवान, भगवान कहै छथिन हम कण कण में व्याप्त छी, तैं प्रत्येक जीव में हमरा अहाँ सब दर्शन करब। प्रीतिर्णयावणमयी वासुदेवे, जाबे हमरा से प्रेम नहीं हैत, नमुच्यते देह योगेन तावत, ताबे तक एहि शरीर के बंधन से मुक्ति नहीं भऽ सके। ई नहीं बुझबै मनुष्य बनि गेलहुँ तऽ आब उधारे उधारे। मनुष्य में जन्म लेला के बादो कुकुर बानर में जन्म भऽ जाइ छै व्यक्ति के। ऋषभदेव भगवान के 100 बेटा, ज्येष्ठ बेटा के नाम भरत जी। राधे राधे बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ज्येष्ठ पुत्र के नाम भरत जी छियै। भरत जी महाराज 1 करोड़ वर्ष तक राजगद्दी पर बैसला। अंत में गेलथि पुलह आश्रम, गंडकी नदी, हरिहर क्षेत्र, हरिहरनाथ महादेव, ओहि बगल में जाके भजन करे लग। बेटा के संपत्ति दऽ देलखिन। भजन जे करैत रहे तो ओहि काल में एकटा हिरण एलै पानि पीबै के लेल। ध्यान दियौ सब गोटे, कहियो प्रेम से राधे राधे। राधे राधे। फेर कहियो प्रेम से राधे राधे। मोन इम्हर आयल आप सब गोटे के? नजर घुमि जाइ छै अहाँके इम्हर सिम्हर, के एलै के गेलै, केहन कपड़ा पहिरने छै, केहन मुँह कान छै, आइ तक तऽ कहियो देखने नहि रही, कतऽसँ आबि गेलै, ई कोन ग्रह पर से एलै। देखलो लोग यदि आबि जेतै अहाँके तऽ लोक कहै छै कनि देख लिए। एहन व्यक्तिके सोचियौ जे फिल्म देखैमे कते मोन लगतै, स्वायत्त मोन लगै छै लोकके। एहन व्यक्ति के ऑर्केस्ट्रा देखे में केना नहीं मोन लगते से हमरा कहू। जकरा देखले ही लोग के देखे के लिए लोग के प्राण जरल रहे छे, ओ तो बिन देखल छी। ओ श्रीदेवी जी के देखे ले क्या नहीं मोन लगते लोग के। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। प्रेम से कहियो राधे राधे। भरत जी महाराज देखलखिन हिरण एलै पानि पीबै लए, ओकरा कोख में बच्चा रहे, गर्भवती हिरण रहे। ताबे जंगल में एकटा सिंह गर्जना केलकै। ओहि सिंहक ध्वनि सुनि के, गर्जना सुनि के ओकरा ततेक भय भेलै महाराज, कहीं हमरे पर नहि तऽ आक्रमण कऽ देलक। हम तऽ बड़ सहनता से, बड़ मनोरथ से बच्चा के पोसि रहल छी, हमर मौत भऽ जाय एकर डर नहीं है। लेकिन देखियौ गप चालू छै, गृहस्थनी सब गप चालू छै, मीटिंग भऽ रहल छनि दुनू गोटे में, पाकिस्तान पर मिसाइल छोड़ल जाय कि नहीं छोड़ल जाय, इंडिया मार करा कि नहीं, सर। राधे प्रेम से कहियो राधे राधे। ध्यान दियो, कथा सुनबे तो पूरा सुनियो। भरत जी महाराज देखलखिन हिरण के भयभीत रहे, तो हिरण छलांग मारि देलकै बच्चा के, पेटक बच्चा के बचबै दुआरे। ई पेटक बच्चा अब कनिए दिन में जन्म हेतै एकर, ई हमर मरि नहि जाय। तो बच्चा के बचबै ले छलांग मारलकै, से जो ओकर शरीर घिचेलै तऽ पेट से बच्चा बाहर निकलि गेल। ओ बीच धारे में बच्चा खसला, अपने बेचारी ओहि पार गेल। प्रसव वेदना से आँखि आनर भऽ गेलै, चट्टान में जाके माथा टकरेले, मरि गेलै। तो बच्चा अपन भासल जा रहल है। भरत जी महाराज देखलखिन, परोपकाराय पुण्याय पापाय परपीरणम, तुरंत दौड़ के जाके बच्चा के बचा के छानि के अनलथि। कनिए घूर तूर कऽ देलखिन, आगिसँ सेक तेक देलखिन ओकरा। बच्चा कनिए कालमे ओकरामे स्फूर्ति एलै, ऊर्जा एलै, बच्चा दौड़ऽ लगलै। बच्चा बड़ सुन्दर रहै, हिरणके बच्चा। और ओहो बच्चा बुझलकै जे ई बाबा हमरा बचेलथि। जानवरके बेसी मोह होइ छै, हमरा अहाँके मोह तऽ होइते है, जानवरके सेहो मोह होइ छै। ओ जे देखलकै तऽ बाबाके आबि कऽ चाटऽ लगलनि, खेलाय लगलनि, कूदऽ लगलनि। भरत जी सोचलथि जे भने एकटा भगवान संगी पठा देला। ई जे असगर जे एतऽ भजन कीर्तन करैत रही से दोसरैत नहि रहै केओ, आब भजैत भेट गेल एकटा और, एक से भले दो। आब अपन प्रेम से जे छै से एकरा संग लऽ कऽ अपन खूब भजन करब। तऽ भजन किया करऽ देतनि? जा कि भजन करै लए बैसै छथिन तऽ सबटा घंटी तंटी अर्घा पंचपात सब खसा दै छथिन। ततेक कुदकै छै ओ, फूल फुलडाली के उल्टा दै छनि, प्रसादे के उल्टा दै छनि जे बाबा हमरा सने खेलाइए किया नहि, बाबा आँखि मुनि कऽ किया बैसल छै, बाबा बाबा चलू हमरा सने खेलै। लेकिन ठीक छै, चल चल तोरे संग खेलब चल। आब ओकरा पकड़ि कऽ लऽ जाइ छथि बाध बोन खेत पथार जत्र तत्र, ओकरा घुमा कऽ कोरामे लदने। बच्चाके बड़ा नीक लगै छै जानवरके अहाँ कोरामे उठेबै, ओकरा बड्ड नीक लगै छै। एतेक ओकरा सने प्रेम भऽ गेलनि जे धीरे धीरे ओ भजन कीर्तन सब छूटि गेलै, सब चीज धीरे धीरे। जेना हम हाँ बचपन में, बचपन बीता खेल कूद में। बच्चा में यदि भगवान कहै छथिन आप भजन करू तऽ नहि, अखन खेलाय के समय छै सरकार, कऽ लेब कऽ लेब। भरी जवानी सोया, आ जवानी जखन अबै छै तखन खूब नींद लगै छै महाराज। सुतबाक चाही 7 घंटा तऽ 12-12 घंटा तक सुतले छी, सुतले छी। नहि उठेनहार केओ रहै, सुतले छी। हमरा याद पड़ैए हमरो सबके खूब सुतैमे मोन लगै छलै, पढ़ैमे मोन नहि लगै छलै। एक बेर बाबूजी आके आबि कऽ बार बार उठा दै छलखिन, बाथरूममे जाकऽ ओछैन बिछा कऽ सुति रहलियै। बाथरूममे तऽ नहि जगेता केओ, बचपन रहे। लेकिन वएह समय जखन बादमे पता चलै छै जे हमर जीवन व्यर्थ बर्बाद भऽ गेल, हम किया नहि पढ़लहुँ, बाबूजी तऽ ठीक कहैत रहै। ठीक तहिना ओहि हिरणके सम्पर्कमे हमरा अहाँके जीवनमे की होइए, बचपनमे कहियो, जवानीमे कहियो, तऽ अखन नहि कनि निश्चिन्त भऽ जाइ छी, बेटीके बियाह करा लै छी, बेटाके सेहो कनि घर बैस जेतै, उपनयन तुपनयन मूड़न तुड़न भऽ जायत, एहिसँ निवृत्त भऽ कऽ हमहूँ भगवाने गाड़ी अवस्था आबै छै तऽ पोता पोती लदने रहू। कनिया कहै छै बच्चाके कनि लऽ जेतू, वएह कालमे अहाँ शासन केने रहियै बड दिन, आब अहाँके शासन करत ओ। तऽ दुनिया तऽ इएह छियै महाराज, जँ जँ अवस्था बढ़ै छै, ओहि छथि बैसै लए, ओहि छथि बैसै लए, हिरणके बच्चा आबि कऽ पैर खोखरऽ लगै छै, चाटऽ लगै छै। बाबाके लगे किछु भऽ गेलै, बाबा हमर रुसि रहलै। आब ओ हिरण ततेक आबि कऽ दुलार मलार करऽ लगै छनि जे फेर भजन छुटि गेलै, फेर ओकरा कात केलथि, फेर जोड़ी माला लऽ कऽ बैसलै। ठीक 11:45 जखन बजलै महाराज, आ 12 बजेमे मौत हेतै, तऽ सोचै छथिन हमरा बाद हिरणके बच्चाके के जान बचेतै? एक बेर तकर जान बचा देली, अब हम नहीं रहबै तकर के पालन पोषण करते? ई कहैत 12 बजे प्राण छूटि गेलै। शास्त्र कहै छथिन अंतिम समय में जै पर ध्यान रहत, जे सोचबे तेहने फल भेटत। सोचलखिन हिरण, तैं हिरणे के कोख में जन्म भऽ गेलै। आब अहाँ सोचियौ कनि ध्यानपूर्वक, फेर प्रेम से कहियो राधे राधे। संचालन 1 करोड़ वर्ष केलनि, अनक भजन नहि कयल छै बूढ़ पुरान के, अनक भजन नहि कयल छै बूढ़ पुरान के। अरे भगवान अहाँ पर कृपा कऽ रहल छै, अरे भगवान अहाँ पर कृपा कऽ रहल छथि जे लोक नहि टोकैया अहाँके, कियाकि टोक जे लोक नहि टोकैया अहाँके, कियाकि टोके वाला उम्र तऽ चलि गेल। आब तऽ अहाँ भगवान के भजन के उम्र आबि गेल, तऽ भगवान चाहै छथिन एकरा से सबके दुश्मनी करा दिए जे हमरा से प्रेम भऽ जाए। लेकिन किया हेतै? भगवान तऽ बड प्रयास करै छथिन, लेकिन ततेक ममता बढ़ि जाइ छै महाराज, बुढ़ारी अवस्था में अंगने अंगने घूमि कऽ अपन दुख व्यथा लोक के सुनबऽ लगै छै। आ तखन जे लोक कहते मैया ठीक छी, आब की ठीक कपार रह, भगवान से कहियो जे हमरा उठा लेते। अहाँ सोचियो भगवान हमरा अहाँके जीवनमे कतेक सौभाग्य दै छै। अगर लोक पुछलक तऽ ठीक छै, भाग्यक बात छै, नहि पुछलक तऽ सौभाग्यक बात छै महाराज। यदि अहाँके लोक अपना फंसा के राखत तऽ भजन नहि कयल हैत। आब भरत झीरने में जन्म भऽ गेलै। एक मृगा के मुंह में भरत धरे मृग देह, तुलसी क्या हो संसार का जो घर घर करत स्नेह। हमर सबके की है, हमरा तऽ इएह देखैत रहै छी, ओतऽसँ बेन नहि एलो, नहि दिहे ओकरा, ओतऽसँ बेन एलो कनि दऽ भी, ओकरा एहिठमा से देने रहै साड़ी, ओकरो एहिठमा साड़ी पठेबाक है, देखी तऽ कते टका देलको, 500 देलको तखन तऽ देने, तऽ नहि देबै, देखी तऽ जल्दीसँ। तो जा की गोर लगाए पड़ै छै, 1 मिनट में लोक देख लै छै जे कते रुपया देलको। यदि 500 से भीतर रहल तऽ किछु नहि, यदि ऊपर छै तुरंत डाउन पेमेंट। संसार तऽ इएह छियै महाराज, एतऽ तऽ स्वार्थ के संबंध छै। ई टिकरी पुरुकिया कोन चीज छियै महाराज, देलको तऽ देबै, नहि देलकै तऽ नहि देबै। ओकरा एहिठमा जे भोज भेल रहै तऽ पारस नहि देने रहत, हम किया देबै ओकरा? आ कहू पारस कियो पुछनाहार नहि, ओ फेका जेतै सबटा, लेकिन नहि देबै। ओकरा एहिठमा भेल रहै, ओना नहि देने रहै। तऽ संसारके संबंध इएह छियै, लेकिन हम मरि रहल छी संसार दुआरे। ओ संसार अंतमे 5टा काठी पाछूमे घुमा के फेंक दै छै देह पर, जेना देह पर मे ककरो केओ छाउर फेंक दो, ढेपा फेंक दो, तहिना जखन चिता पर मे लोक रहैए तऽ 5 गो काठी, आ सेहो देख के नहि, उल्टा मुँहे ताकि देबही तऽ पाछू में चलि जेतौ, आबि जेतौ संगे संगे, उल्टा मुँहे फेंक। जे रास्ता से लऽ के जाइ छी ओ रास्ता से अबै नहि छै जे कहीं फेर गाम पर नहि आबि जाओ, एतेक लोकक डर छै। एहि दुनिया से एते प्रेम, एहि दुनिया से एतेक स्वार्थ, एहि दुनिया से एते मोह। आ भरत जी महाराज के मोह टूट गया। रहना नहीं देश वीराना है, यह संसार कागज की पूरी, यह संसार कागज बूंद पड़े कर जाम, पड़े कर जाम। हमर रक्षा करू, भग हमर रक्षा करू। भगवान के ततेक नाम के पुकार केलखिन जे भगवान के दया लागि गेलै। भगवान हिरण के पुनर्जन्म देलखिन। तऽ आब एहि बेर जन्म भेलनि एकटा ब्राह्मण के घर में, एगो पंडित, उनका दूटा पत्नी, दूगो विवाह, ज्येष्ठ पत्नी के 9टा बेटा, छोटकी कन्या के एकटा बेटा एकटा बेटी। तो छोटकी कन्या के कोख से भरत जी महाराज के जन्म भेलनि, पुनः नाम राखल गेलनि भरत। लेकिन एहि बेर निश्चय कऽ लेने छथि ई संसार की छियै, अकलेल बकलेल बनि कऽ रहब, एकदम सामान्य बनि कऽ रहै छथि। लोक कहै छनि अरे ई तऽ पागल छै। कोन कोन रूप में महाराज संसार में भगवान ककरा पठबै छथिन कहनाइ कठिन छै। लोक सब कनिए दिन में पागल कहऽ लगलनि, अरे ई मूर्ख छै, जड़ छै। तऽ नाम पड़ि गेलनि जड़ भरत। भरत नहि, जड़ भरत। हिनका कोनो फर्क नहि छनि, जे जे कहै छनि से लोकके काज कऽ दै छथिन। संसार तऽ काजेके भूखल छी महाराज, जखन तक काज कऽ देबै तखन तक नीक लोक छी अहाँ, काज बन्द नहि, ओ तऽ बढ़िआँ लोक नहि छथि। 39 दिन कऽ दियौ, एक दिन छोड़ि दियौ, सब 39 दिन मटिया मेट भऽ जाइ छै एके दिनमे। सो जड़ भरत जी महाराज सबके काज कऽ दै छथिन। भाय सब देखलखिन ई बकलेले है, एकरा खेते दऽ दै छियै ओकरे लए, गाम पर जे राखब तऽ कहीं झंझटो नहि हुए। खेतक भार दऽ देलखिन। भरत जी महाराज जंगल में जाके खेत ओगरै छथि। वएह काल में जंगल में डकैत सब रहे, डकैत के बेटा के जन्मदिन रहे सरदार के, और एकटा मनुख पकड़ के अनने रहे भद्रकाली के बैल दै दुआरे, मनुष्य के बलि दैते ओ नर बलि। लेकिन ओकरा जहाँ नहीं कतौ भेटलै महाराज, ओ जे बलि पकड़ने रहे से भागि गेलै। तो जड़ भरत जी महाराज आयर पर बैस कर राति में भजन करैत रहैत, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। देखलखिन 10टा 15टा कारी खटखट जमदूत जकाँ सबटा आबि गेलनि। भगत जी हमर महाराज के बेटा के जन्मदिन छियनि, से जेबै अहाँ कनि सेवा के काज? हाँ चलू। संसार के सेवा में भगवानक सेवा बुझै छलखिन, ओ पहुंच गेलखिन। एकदम करकरा के हिनका मजि के नहायल गेल। ई ढंग से नहाय नहीं छलखिन, माथा पर में एक लोटा पानि देलहुँ भऽ गेलै, रगड़े तगड़े के नहि काज, बेसी रगड़ि देबै तऽ भीतर में जे गोरका चमड़ा छै से बाहर आबि जेतै। देह के सुंदरता लोक देखत तऽ प्रेम करत, तैं बकलेल बनि कऽ रहब, शरीर दुर्गंध दे तऽ केओ लगो नहि जाय। जे सेंट तेंट मारि कऽ बैसतै तकरे ने लग जेतै लोक, आ जकरा शरीरसँ दुर्गंध निकलो तऽ जेतै लोक नहि जेतै। आइ करकरा के जखन हिनका मजि के नहायल गेलनि तऽ गोर रत रत रहत, सुंदर स्वरूप, लाल टोटू धोती, सुंदर माला देल गेलनि, खूब सुंदर सुंदर पकवान देल गेलनि खाय लए। एते दिन तऽ नून तेल रोटी भेटैत रहै ने, खाजा के खाजा, डाला के डाला दऽ देलखिन करकरा के। सरकार के हाथ जोड़ियो तऽ हाथ जोड़ लेलखिन, मुड़ी झुकेबियो तऽ मुड़ी झुका लेलखिन। आब हिनका ओ पंडित, राक्षसक पंडित अभिमंत्रित कऽ के खड्ग से हिनका कटतनि। भद्रकाली के सहन नहि भेलै जे हमरा दरबार में एकटा वैष्णव भक्त के अपमान भऽ रहल है। ओ भद्रकाली मूर्तिए से प्रकट भऽ गेलखिन भोर में, आ वएह तलवार लऽ के जतेक डकैत रहे सबके गर्दन के फुटबॉल जकाँ उड़ा देलखिन, सर धर अलग कऽ देलखिन। भरत जी महाराज के नहि हर्ष भेलनि नहि शोक भेलनि। भरत जी महाराज के मारैत रहनि तऽ एकला में कष्ट नहि भेलनि, आ भद्रकाली रक्षा केलखिन तऽ हर्ष नहि भेलनि, कियाकि ब्रह्मानंद से संपन्न रहे, ब्रह्मज्ञानी रहे, ब्रह्मर्षि रहे, सामान्य व्यक्ति नहीं रहे, संसार के सुख और दुख से परे भ गेल रहे। भरत जी महाराज आगू बढ़ला। सिंधु सौवीर देश के राजा रघुगण जाइत रहथिन महाराज सत्संग करे के लेल। सत्संग तो करे ले जाइत रहथिन, लेकिन हृदय परिवर्तन नहीं भेल रहे। हृदय कखन परिवर्तन होइ छै महाराज? जखन व्यक्ति संसार के अभिमान के त्याग कऽ के, छल कपट के त्याग कऽ के, द्वेष दुश्मनी के त्याग कऽ के जखन अहाँ भगवान के शरण में जेबनि तखने अहाँके समुचित फल भेटत, नहीं तऽ नहीं भेटत। भागवत के दोसर श्लोक में कहै छथिन, धर्म प्रोजित कैतवोत्र परमो निर्मत सराराम सताम। जाबे अहाँके हृदय में निर्मत्सरता नहीं आयत ताबे तक अहाँ भगवान के अधिकारी नहीं छी। मनुजी महाराज कहै छथिन, देवान भूत्वा देवान यजेत। देवता बन करके ही देवता की पूजा करनी चाहिए। आ जे देवता लगमे जेबनि, पहिले स्वयं अपना आपके देवता बनाओ। तैं देखैत हेबै त्रिपुंड करै छथिन महादेव के पूजा करै से पहिले। महादेव के सनक बनि के रुद्राक्ष पहिर के महादेव सनक रूप रंग कऽ के तखन महादेव के जाइ छथिन भजन करै के लेल। वैष्णव बनबै अहाँ, नारायण के सेवा करबै, ऊर्ध्वपुंड चंदन करू, कंठ में तुलसी के माला हुए, पीताम्बरी पहिरू, तखन भगवान के शरण में अहाँ जाओ। पहिले शरीर के देवता बनबऽ पड़ै छै, तखने अहाँ देवता लग में जा सकै छी। आ देखैत हेबै नाटक में जे डकैत के रोल भेटै छै ककरो, तऽ डकैत के रोल वाला उज्जर धोती उज्जर कुर्ता पहिर सकैया? आ यदि कहीं पहिर लेलकै तोरा केओ डकैत कहतै? ओहिके लेल ओकरा करिका कपड़ा पहिरऽ पड़तै। पहिरऽ पड़तै कि नहि पहिरऽ पड़तै से कहू? गलत कहै छी? डकैत के डकैत वाला पोशाक पहिरऽ पड़तै डकैत के रोल में। वएह में पुलिस के रोल केओ लेतै तऽ पुलिस वाला वेश धारण करऽ पड़तै ओकरा, डॉक्टर के डॉक्टर के वेश धारण करऽ पड़तै, मजदूर के मजदूर के वेश, स्त्री के स्त्री के वेश, पुरुष के पुरुष के वेश धारण करऽ पड़तै। ठीक तहिना भगवानक भगत छी तऽ भगवान वाला स्वरूप बनेबै कि नहि बनेबै? ओहि कलामे लोक कहत जे हम आडम्बर नहि करै छी, देखावा नहि करै छी हम, तऽ तखन अहाँ जे ई रंग बिरंग के जे ई मोती माला पहिरै छी से ककरा देखबै छी अहाँ? बनारसी साड़ी पहिर कऽ ककरा देखबै छी अहाँ? सिल्क कुर्ता पहिर कऽ ककरा देखबै छी अहाँ, से हमरा कहू। यदि ई नहि देखावा छी तऽ ओ केना देखावा छी, से हमरा कहू। चानन करे कलाम लोक कहत जे हम देखावा नहि करै छियै, हम ओहिना खूब भजन करै छियै। ई अगर देखावा नहि छियै तऽ जखन क्रीम रगड़ै छियै फैल से दुनू गाल में, तखन देखावा कतऽ से आबि गेलै, से हमरा कहू। ओ देखावा नहि छियै? सेंट छिटने दिखावा नहीं छियै? रंग बिरंग के मेकअप केने दिखावा नहीं छियै? लिपस्टिक सब लगा के कहू? हाँ, ओ दिखावा नहीं छियै। लेकिन चानन अगर केओ कह लेते, देखबै छथिन, देखबै छथिन, देखबै छथिन, तोहर मन जड़ि जाओ तऽ जड़ि जाओ, जड़ जाए जीवा पापड़ी। यदि अहाँके हृदय जरैया तऽ जरैया। ओहन आदमी सबके देखबै लए आओर चानन करबाक चाही, आओर करकरा के लगा दिए। ताहिमे अखन चलि रहल छी महाराज, बैसाख मास छियै ने, अक्षय तृतीया दिन से भगवान के चंदन यात्रा प्रारंभ होइ छै। चानन के घैस के केसर मिला के कर्पूर मिला के भगवान के पूरा देह में चानन लगेबाक चाही। अगर लड्डू गोपाल घर में राखै छी या राधा कृष्ण भगवान के मूर्ति या कोनो भी मूर्ति अगर राखै छी अहाँ घर में विग्रह, पूरा शरीर में चानन लगेबाक चाही। और अगला दिन जखन ओ चानन छोड़त, ओकरा जमा कऽ के राखि लिअ और चानन लगाओ करकरा के। ओहिसँ की रहै छै? चित्त वृत्ति ठीक रहै छै। सनातन धर्म के लोग जे करै छलै तऽ पहिले लोग कहै छलै आडम्बर छी, ई सब आडम्बर है। ओ सब जे हा हा हू करते वो आडम्बर नहीं छी। अन्य धर्मक लोग सब जे हा हा हू करते वो आडम्बर नहीं छियै। लेकिन यदि जय श्री राम कहबै तऽ सांप्रदायिकता भऽ गेल। नहीं है, लेकिन जय श्री राम कहने सांप्रदायिकता भऽ गेल। तुलसी रुद्राक्ष सांप्रदायिकता भऽ गेल, लेकिन टोपी पहिरने सांप्रदायिकता नहीं है। नेता सब इफ्तार पार्टी करै छथि, लेकिन वह नेता सबके कहि दियौ जे कनि आबि कऽ भगवान के भजन कीर्तन में आबि जाओ तऽ नहि आयत। किएक? ओकरा वोट बैंक छै महाराज, वोट उसल नहि छै। भगवान के भक्ति के नियम छै, जेना विवाह से पूर्व दुल्हन के सजायल जाइ छै ने, चूड़ी हेबाक चाही, सबटा गहना हेबाक चाही, साड़ी हेबाक चाही, तहने ने वास्तविक में दुल्हन के रूप में हेतै महाराज। ओकरा जींस पेंट पहिरा के आनि लो वेदी तर में आबि जाओ, ओकरा केओ कनिया कहतै से हमरा कहू? तऽ सभक स्वरूप होइ छै, तहिना भगवान के भगत के सेहो स्वरूप होइ छै। भक्तियों के एकटा स्वरूप होइ छै। चाहे चानन तिलक केनाइ अनिवार्य छै महाराज, अवश्य करबाक चाही। प्रेम से कहियो राधे राधे। अहाँ सब व्रत में छियै कि सोमवारी छियै? प्रेम से कहियो सब गोटे राधे राधे। भरत जी महाराज के सिंधु सौवीर देश के राजा रघुगण भेटलनि। हुनका बड़ा अभिमान रहनि, बड़ा जात पात के भेदभाव रहनि। तो रघुगण के महाराज उपनिषद के ज्ञान दऽ के, भवाटवी के ज्ञान दऽ के कृतार्थ कऽ देलखिन। की छी आत्म तत्व, की छी संसार, भगवान तऽ कण कण में छथिन। सबसे प्रेम करू, ककरो प्रति द्वेष के भाव नहीं राखू, कियाकि हृदय में यदि अहाँके द्वेष है, मत्सर है, अहाँ भगवानक अधिकारी नहीं भऽ सकै छी। भगवान में द्वेष नहीं छै, भगवान में दुश्मनी नहीं छै, भगवान सबके स्वीकार कऽ लै छथिन। रावण एहन अपराधी, भगवान जखन ओकर वध केलखिन तऽ ओकर प्राण के भगवान हृदय से लगा लेलखिन। विभीषण जी से कहलखिन रावण के दाह संस्कार उत्तम पूर्वक हेबाक चाही, जेना राजा को होइ छै तहिना हेबाक चाही। एको बेर दुश्मनी रहै, हे हमर कनिया के आबि चोरा के लेने रहै, एकरा तऽ ढंग से कुटि दैतियै नहीं। तहिना भगवान के यदि भजन करबनि तऽ भगवाने वाला गुण आनऽ पड़त हृदय में। वएह प्रसंग में आगू अजामिल के कथा सुनेलखिन हैं। भगवान के नाम कते पवित्र छनि, भगवान कतेक महाराज पवित्र उदार छथिन, करुणावान, जे नीच से नीच व्यक्ति यदि भगवान के पुकार करै छनि तऽ भगवान स्वीकार कऽ लै छथिन। अजामिल सनक महापापी जे अपन पत्नी अपन माय बाप के त्याग कऽ देलखिन और एकटा बेसिया के संग में रहि कऽ 9टा संतान के उत्पन्न केलनि, दारू पीनाइ, चोरि केनाइ, छल कपट केनाइ, वध केनाइ, हत्या केनाइ, सब कुकर्म जीवन में कऽ लेलथि। संजोग से गाम में जे महात्मा सब घूमैत रहै छथिन, लोक के तऽ होइत रहै छै ओहिना घूमै छै, बाबाजी सब कोनो काज नहि छै, ताहि दुआरे अहिना महात्मा सब 10टा 15टा एलखिन। ओ दासी सेहो मानदान केलकनि, बाबा दक्षिणा की दी अहाँके? महात्मा जी सब त्रिकालदर्शी रहथिन, बुझि गेलखिन बड पापी है, एकटा ब्राह्मण के भ्रष्ट कऽ देलकै। कहलखिन हमरा सबके दक्षिणा नहि, अहाँके बेटा होयवला है, एहि बेटाके नाम नारायण राखि देबै। अजामिल बड़ा शौक से 88 वर्षक उम्र में बेटा भेलनि। गोरारी अवस्था में धिया पुता भऽ जाओ तऽ बड बेसी ममता लोकके भऽ जाइ छै। ओहि बेटाके नाम नारायण रखलथि। हरदम ओकरा कोरामे लदने, नारायण दूध पीलहुँ, नारायण चलबै खेलाय लए, नारायण अहाँके माँ कतऽ छथि, नारायण खेनाइ बनलै, नारायण गमछा लाउ, नारायण गेंद गेंद खेलू। एहि तरहे खेल खेल में अपन नारायण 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 मुंह से निकलऽ लगलनि। अंत काल में जखन जमदूत एलखिन पकड़े के लेल, अजामिल महापापी है, तो ओकरा अनायास मुंह से ओ 9टा बेटा के नाम नहीं निकलले, जकर चंगना मेंगना नाम रहे, टंकी मंकी डंकी जकर नाम रहे, से सब नाम नहीं निकलले, ये नाम निकलले दूरे क्रीडन का सक्तम पुत्रम नारायण ह्वयम। अपना एहिठमा आप ध्यान दियो, बच्चा के नाम लोग किया भगवान के नाम रखे छै से बुझलियै? क्या लोग नाम रखे छलै? दुर्गानंद, परमानंद, देवानंद, रामदेव, ब्रह्मदेव, क्या लोग लिखे छलियै? जे बेटा के नाम के बहाने भगवानक नाम लिया जात। संतान पुत्र पुत्री से बेसी मोह होइ छै लोक के। मरे काल में कहै छै अरे बेटा नहि लेते बुढ़िया के पान प्राण अखन तक छै अटकल, बेटी एते बेटी के हाथ से रसगुल्ला खेते प्राण छूट जेते, देखिए तू बेटी द्वारे रुकल छै। बेटा बेटी के प्रति स्नेह, मरे काल में लोग बेटा बेटी के पुकार करै छै। तऽ अगर कहीं बेटी के नाम राधा हेतै, रुक्मणी हेतै, जानकी हेतै, सीता हेतै, दुर्गा हेतै, काली हेतै, लक्ष्मी सरस्वती हेतै, बेटा के नाम राम कृष्ण माधव मुकुंद, ई अगर नाम हेतै, बलराम नाम हेतै, तऽ बेटो के बहाना से बेटियों के बहाना से भगवान ओकरा उद्धार कऽ देतै। तैं लोग नाम रखै छलै। हमरा सब गाम लगमे छड़ छै ने, कनिए दिन पहिले बाढ़ि आयल रहै, ओ गोपालखा लगमे चौहा टूटलै, एहिमे नरवार लग नहि टूटल रहै, तऽ हमहूँ सब व्हाट्सएप ग्रुपके माध्यमसँ 1.25 लाख रुपया करीब जमा भेलै ऑनलाइन पेमेंट बाहरसँ, और ओकर महाराज धोती साड़ी मच्छरदानी टॉर्च भोजन के सामग्री ई सब हम सब जमा कऽ के 10-15 गोटे ग्रुपके, हमर सबके जे ग्रुप से सब जाके सबठाम बाँटै छलखिन हेँ। तऽ गोपालका के बान्ह पर मे सेहो एकटा बच्चाके जन्म भेल रहै, 3-4 दिन पहिले जन्म भेलै, वएहमे बाढ़ि एलै, बच्चा बड़ा सुन्दर। हम जे जाइत रही तऽ ओ सब देखलखिन, व्यास जी देखियौ बच्चा के जन्म भेलै, कनि आशीर्वाद दियौ। राय जी ध्यान देबै। तऽ ओहि पुछलियै बच्चा के नाम की छी, कहू कनि का बच्चा रहे। हमरा ओकर अहाँके बाबा कहै छथि, बच्चा के नाम रखलियै दहुरबा। अर्थ लागत दहुरबा नाम रखलियै कर। हम कहलियै और अहाँके डिक्शनरी में शब्द नहीं भेटल, कमलेश नाम राखि देती, कमला कात में भेलै कमल नयन कमलापति, किस नाम राखि देती महाराज भगवानक नाम पर में ई दहुरबा की भेलै? जे खूब बजैत रहत तकर गाम में नाम रहत बौका, जकर कान टनाटन रहते तकर नाम भऽ जाइ छै बहिरा, जकरा आँखि नहि रहते तकर नाम सूरदास। सूरदास मने बुझलियै सूर्यदास, ओकर नाम हेतै त्रिलोचन। जकरा जीवन हजारो तो ओकर नाम दुखभंजन। एहन स्थिति रहै छै। नाम राखल जाइ छै ओकर गुण व्यवहार के देख के, और एहन नाम राखी जैसे ओकर फलाफल होए। किछु नाम नहीं राखि दिए, टीवी सीरियल देखैत रही ओहिमे जे नाम सुनते वएह राखि देते, बच्चा के अपने से राखि देते। एहन नाम नहीं रखबाक चाही। नाम राखे के परंपरा देलखिन है। वही नारायण के पुकार करे के कारण भगवान अपन दूत के पठा के अजामिल के उद्धार कर देलखिन। म्रियमाणो हरेर नाम गृणन पुत्रोपचारितम अजामिलो अप्यगाधाम किम पुनः श्रद्धया गृणन। जे प्रेम से नाम लेथिन भगवान के तिनकर की हेतन से हमरा कहू। जबरदस्ती वाला सब जखन ई भेलै तऽ जे प्रेम से कहते राधे राधे, नहियो मन रहै छै तऽ की करतै, बाजऽ पड़ै छै। ई कतऽ से व्यास जी के मंगा लेलहुँ, बीच बीच में चिचियबै छै, कहियो प्रेम से राधे राधे। जे प्रेम पार भव सागर सांकेत सांकेत्यम पारिहास्यम वास्तोभम हेलनमेव वा वैकुंठ नाम ग्रहणम अशेषाग हरम विदुः। यदि केओ इशारा कऽ के नाम लै छथि, हे राम इम्हर सुनू, हे सीताराम, हे हर हर महादेव इम्हर सुनू, तऽ कहलखिन महाराज हुनका उतनी पुण्य भेटै छनि जते महात्मा के पुण्य भेटै छनि। संकेतो कऽ के भगवान के नाम लेबै तहियो पुण्य प्राप्त हैत। पारिहास्यम उपहास कऽ के, मजाक कऽ के भगवानक नाम, यदि अहाँ कुचिष्टा कऽ के भगवानक नाम लेबै तैयो अहाँके ओतनी पुण्य भेटत। चाहे अवहेलना कऽ के लेबै, झूठे के राम राम करै छथि, झूठे के कंठी पहिर लेने छथि, भरि दिन राम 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 राम, झूठे के लोक के देखबै सीताराम सीताराम, ई भेलै लोक के कुचिष्टा केने, अवहेलना केने। कहलखिन तैयो हुनका उतनी जे प्रेम से करते तकरो, अजय महाराज अपमान से करते तकरो। भाय कुभाय अनख आलसहु, नाम जपत मंगल दिशि दसहु। आ मोन से देवे उंगली करंट में बिजली में तो मारि दे झटका, अनजान में कहीं कखनो लागि गेल तैयो मारत झटका। तो भगवानक नाम अग्नि के समान छथिन। हरिर हरति पापानि दुष्ट चित्तेरपि स्मृतः अनिच्छयापि संस्पृशो दहते भी पावकः। बिना इच्छा के भी अग्नि जैसे शरीर को जला देती है, ठीक उसी प्रकार भगवान का नाम भी सारे पापों को नष्ट कर देता है। कृष्णेति मंगलम नाम यस्य वाची प्रवर्तते, जिसके मुखारविंद पर एक बार भी इस जिह्वा से कृष्ण नाम ऐसा उच्चार। पुछलखिन हनुमान जी से जानकी जी कना रहे छथि से कहू। पुछलखिन हनुमान जी से जानकी जी कना रहे छथि से कहू। राम जी पुछलखिन है हनुमान कहू तो जानकी जी कना रहे छथि। हनुमान जी कहै छथिन नाम पाहुरु दिवस निसी ध्यान तुम्हार कपाट लोचन पद निज जंत्रित प्राण जाहि के ही बाट। हे हनुमान जी, जानकी जी केना प्राण के रक्षा करै छथि से हमरा कहू। लंका में रहि कऽ कहलखिन सरकार अहाँके नाम जप कऽ के, नाम पाहरू दिवस निशी, अहाँके जे नाम है 2 अक्षर के, से गेट पर में पहरेदार बन के ठार रहे छनि जानकी जी के। रा अ म नाम पाहरू दिवस निशी, ध्यान तुम्हार कपाट, अहाँके ध्यान केवार बन के, वज्र केवार बन के, लोचन पद निज जंत्रित। और अहाँके जे दूटा ई जे नयन है, ओ अपन नयन अहाँके नयन में देने छथि प्रेम स्नेह से। तो महाराज ओ दरवाजा को ओ की कहै छै, कुंडी छियै, ओ कुंडी लागल रहै छै, प्राण जाहि के ही बाट प्राण जते कना। तैं जानकी जी अहाँके नाम लऽ कऽ अपन प्राण के रखने छै, दिन राति राम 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 जप करैत रहै छै। आ जानकी जी पुछलखिन, हे हनुमान, हमर स्वामी रघुनंदन सरकार केना रहै छथि हमरा बिना, से हमरा कहू। हनुमान जी कहै छथिन वाल्मीकि रामायण में जे अहाँ जखन भगवान लगमे रहियै तखन तो प्रातः स्मरण सेहो करै छलथि, रात्रि स्मरण सेहो, माने रातिक सेहो पूजा पाठ से सुते काल में सेहो नियम छै, राति में किनकर किनकर नाम लऽ कऽ सुतबाक चाही ओकरो नियम देलखिन। आ भोरे जखन उठबै तक किनकर किनकर नाम लेबाक छै तकरो नियम देलखिन। जेना कराग्रे वस्ते लक्ष्मी ती करमूले तु गोविंद प्रभाते कर दर्शनम, पहले हाथ के दर्शन करू तो लक्ष्मी जी के ध्यान, कराग्रे वस्ते लक्ष्मी, कर मध्य सरस्वती, बीच में सरस्वती, कर्क मूल में गोविंद या ब्रह्मा जी के ध्यान करे। तखन पहले धरती माता के प्रणाम करियौन, समुद्र वसने देवी पर्वत स्तन मंडिते, धरती माता के प्रणाम कऽ के क्षमा याचना मांगू, विष्णु पत्नी नमस्तुभ्यम पाद स्पर्शम क्षमस्वे। और एक बाद अश्वत्थामा बलिर व्यासो अल्या कुंती तारा द्रौपदी मंदोदरी ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी इत्यादि सब, ई सब नाम लिअ, हरम हरिम हरिश्चंद्रम इत्यादि नाम लेल जाइ छै महाराज। भोरे भोर उठि के ई सब नाम लेल जाइ छै, प्रातः स्मरणीय ओकरा कहै छै। तखन अहाँ ओहि पर से उतरि के फेर काज करू। रातिो में जखन सुतै ले जेबै तखनो देवता सबके नाम लेल जाइ छै। किनकर किनकर नाम? मुचकुंद जी के नाम लऽ के सुती, खूब नींद हैत। आस्तिक मुनि के नाम लऽ के, जन्मेजय के नाम लऽ के व्यक्ति के शयन करबाक चाही, हरिहर के नाम लऽ के राति तखन सुते काल में 10 बेर कम से कम आन जिनका नाम ली भोला बाबा के नाम अवश्य लेबाक चाही, शिव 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 10 बेर। फेर भोरे जखन उठलहुँ भले और किछु नहि आवे, नारायण नारायण 10 बेर जरूर करबाक चाही। ई अगर राति में सुते काल में शिव नाम 10 बेर और उठे काल में नारायण नाम 10 बेर यदि अहाँ कऽ लेलहुँ, अहाँके अंतो समय में जखन मृत्यु के समय आबि जायत तखनो अहाँके मुँह पर में भगवानक नाम आबि जायत। हनुमान जी कहै छथिन जे राम जी एहिसँ पहिले ई सब नियम करै छलथि, लेकिन आब सब नियम छोड़ि देने छथि, ओ किछु नियम नहि करै छथि, माटि पर सुतल रहै छथि और अहाँके नाम लैत रहै छथि रहै छथि। माने भगवानो नाम लै छथिन, नाम जप करै छथिन जानकी जी के। हम असगर नाम नहि लऽ सकै छी, छुछे जानकी जी के नाम नहि, छुछे राम जी के नाम नहि, हमरा अहाँके देलखिन दुनू के जोड़ि दियौ, कियाकि हम अहाँ भक्त छियै ने। तऽ सीताराम सीताराम कहियौ, राधे श्याम राधे श्याम कहियौ, ई नियम छै जप करे काल में। ओना तो नहियो लोग राम राम कहै छै, सीते सीते कहै, लेकिन जखन नियम पूर्वक जप कयल जेतै तखन जुगल सरकार भगवान केहन करुणा वरुणा लै छथिन, जे भूलो चूक से नाम लै छथिन हुनकर कल्याण करै छथिन, प्रेम से नहि लै छथिन तकरो कल्याण करै छथिन, तऽ जे प्रेम से लेतै तकरा की करथिन, तकरो कल्याण करै छथिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की। अजामिल के अंत में विमान एलनि और विमान पर बैस के भगवान के धाम के प्राप्ति केलनि। आजो कथा के विश्राम करै छी, कनि बैसैये में विलम्ब भऽ गेल रहै, ताहि दुआरे कनि आगू समय बढ़लै अहाँके। आओ सब गोटे ठाढ़ भऽ के आरती के दर्शन करी, हाथ पैर के दुरुस्त करैत मोन हरखित करैत सब गोटे ठाढ़ भऽ जाउ। श्री राम जय राम जय जय राम, जय राम जय जय राम। राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय। राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे श्याम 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 राधे राधे। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तार। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला है, नव ज्योति जगाने वाला है। अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला है, नव ज्योति जगाने वाला है। जय हो वाल्मीकि निराला है, गिरी को बनाने वाला है। राम यही धन श्याम यही, श्री राम यही धन श्याम यही, ये प्रभु महिमा पापियों को पाप से तार। कृष्ण राधे कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे राधे श्याम राधे श्याम हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरिः ॐ। जगेन जगमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नां देहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरिः ॐ। ॐ श्रीवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जी पुन्नागजातकरवीररसालपुष्पै प्रबालतुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहान् परमेश्वर। भूमि मन्त्र